धर्म भक्ति विज्ञान खान के, आरती अति पावन पुराण के, धर्म भक्ति विज्ञान खान के, महापुराण भागवत निर्बल, सुख मुख विगलित निगम कल्प फल, परमानंद सुधारस में कल, परमानंद सुधारस में कल, लीला रति रस रस निधान की, लीला रति रस रस निधान की, आरती अति पावन पुराण की। मन मथनी त्रिताप निवारिणी, जन्म मृत्युमय भव भयहारिणी, सेवत सतत सकल सुखकारिणी, सुमहौषधि हरिचरित गान की, आरती अति पावन पुराण की, धर्म भक्ति विज्ञान खान की। राधे। विषय विलास विमोह विनाश, रसिक हृदय विमल विराग विवेक विकास, भगवत तत्व रहस्य प्रकाशिनी, परम ज्योति परमात्म ज्ञान की, आरती अति पावन पुराण की। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल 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 हरि बोल। निताई गौर हरि। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। हरिः ॐ। जगेन जज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरिः ॐ। ॐ सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्धि पुन्नागजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरीः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। ॐ नानासुगन्धपुष्पाणि यथाकालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्ता गृहाण परमेश्वर, गृहाण परमेश्वरी। ॐ मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। श्रीशाङ्गसायुध सवाहन सपरिवार भगवते श्री राधा कृष्णाभ्यां नमः। श्री बालकृष्णाय नमः। श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः। भगवन्नाम स्वरूपिण्य पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। भीम से कहियो श्री वृंदावन बिहारी लाल की जय हो। श्री कृष्ण बलदेव की जय हो। राशेश्वरी राधा रानी की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री सूत जी महाराज की जय हो। श्री सुखदेव भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री व्यास जी महाराज की जय हो। तुलसी महारानी की जय हो। राधे कृष्ण भगवान की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। तथा रसिक श्री हनुमान जी महाराज की जय हो। भीम से कहियो नमः पार्वती पतये हर हर महादेव। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। राधे, जय श्री राधे श्याम राधे। राधे, जय श्री राधे श्याम राधे। जय श्री राधे राधे, जय श्री राधे श्याम। राधे, जय श्री राधे श्याम। जय श्री राधे राधे, जय श्री राधे श्याम राधे। हरि ओम तत्सत। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुणाम गुरवे नमः। स्वस्ति श्रीमन्महागणाधिपतये नमः। ॐ भगवत्यै श्री सरस्वत्यै नमः। उमस्मद्गुरुचरणकमलेभ्यो नमः। ओमस्मत्परमगुरुभ्यो नमः। ओमस्मद्सर्वगुरुभ्यो नमः। हंस भगवान समारंभां श्रीनिम्बार्क भगवान मध्यमाम् अस्मदाचार्य पर्यन्ता वंदे श्री गुरु परंपरा। ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरणयम्। भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपूतम् वंदे महापुरुष ते चरणारविंद। प्रहलाद नारद पराशर पुंडरीका व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दाल रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणा पुण्यानिमान परम भागवता नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर्नाम बपु एक, इनके पद वंदन किए नासई विघ्न अनेक। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञान स्वरूपम निज भायुक्तम योगीन्द्र मीड्यं भवरोग वैद्यम श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो। श्री राधां कृष्ण स्वरूपां कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। यस्वानि भावमखिल श्रुतिसारमेक मध्यात्मदीपमतितृषतां तमोमि। संसारिणां करुणया पुराणगुह्यं तं व्याससूनुमुपयामि गुरुं मुनीनाम्। जन्माद्यस्य तोऽन्वयादितरतस् चार्ते स्वविज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदायादि कवे मुह्यन्ति यत्सूरयः। तेजोवारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास। जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। उलंग सिंधु सलीलम सलीलम यह शोक बहनी जनकात्मजाया। आदाय तेनैव ददाह लंका नमामि प्राञ्जलिराञ्जनेयम्। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। सिय राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जोग पानी। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की, श्री गुरुदेव भगवान की, सकल संत समाज की, श्री नाम संकीर्तन की, अनंत कोटि वैष्णव की, श्रीमद् भागवत महापुराण की, श्री व्यास भगवान की, श्री सुखदेव जी महाराज की, श्री परीक्षित जी महाराज की, श्री हनुमान जी महाराज की, श्री गौरी शंकर भगवान की, अखंड भारत वर्ष की, सत्य सनातन धर्म की, वेद पुरुष भगवान की, गौ माता की जय। जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की। हरि शरणम। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल कोटिशः दंडवत प्रणाम करे, परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान भागवत भगवान को बारंबार वंदन करे, मानव जीवन के सबसे उत्तम धन भागवत कथा, जिनक कृपा बिना जीव भवसागर से पार नहीं भ सकै छथि और जिनकर छत्र छाया अगर जीवन में प्राप्त भ जाए तो जीवन आनंदित भ जाइ छै, आह्लादित भ जाइ छै। मानव जीवन के उद्देश्य यह छै जे अपना मन के अधिक से अधिक भगवान के गुणानुवाद में, भगवान के चर्चा में, सत्संग में मन के लगावी, क्योंकि मन बड़ा चंचल छै और ये चंचल मन के भगवान गीता में कहे छथिन, अभ्यासेन ही कौन्तेय, अभ्यास के द्वारा मन को वश में किया जा सकता है। तो अभ्यास कीजिए, कहलखिन कथा में मन के लगा दिया, अधिक से अधिक कथा में मन के लगेबाक चाही। भजनों से बेसी जरूरी छै कथा। भजन तऽ जरूरी छै, जेना गाछ, अहाँ गाछ रोपनाइ तऽ बहुत जरूरी छै ऑक्सीजन के लेल, प्रकृतिके संवर्धन के लेल, लेकिन केवल रोपलासँ थोड़े हेतै। नेता सब बहुत रास टेंडर पास कऽ के रोडक काते काते लाखक लाख गाछ रोपबा दै छथिन, लेकिन ओ टिकै नहि छै। यदि ओकर संरक्षण नहि भेलै, ओकरा बेढ़ल नहि गेलै, ओहिपर आदमी नहि देल गेलै, टेंडर तऽ पास भऽ गेलै, लाखक लाख इम्हर से इम्हर अकाउंटमे तऽ चलि गेलै सबके, लेकिन ओ गाछ रहलै नहि। तऽ भजन तऽ कऽ रहल छी लाखक लाख, लेकिन मन पर अंकुश नहि लागल। मन यदि व्यथित है, मन चिंतित है, मन संसार में लागल है, मन मोहग्रस्त है, तो फिर वो भजन के जो फल हेबाक चाही से भेटे नहीं छै। तो समुचित फल कखन भेटते? जखन जब अधिक से अधिक सत्संग का लाभ प्राप्त किया जाए। तैं देलखिन, बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिनु मोह न भाग, मोह गए बिनु राम पद, होहि न दृढ़ अनुराग। दृढ़ अनुराग बिना भगवान प्रसन्न नहीं हुई छथिन। चुटपुटिया प्रेम नहीं चाहिए उनका, ओरिजिनल चाहिए। इमरो मन देने छी, उमरो मन देने छी, एहन मन हुनका नहीं चाहिए, दृढ़ अनुराग। रामचरित मानस में गोस्वामी बा कहै छथिन, मिलहि न रघुपति बिनु अनुरागा, चाहे जप तप जोग बिरागा। कतबो जोग केलहुँ, कतबो तप केलहुँ, कतबो जप केलहुँ, कतबो बैरागी भऽ गेलहुँ, अनुराग नहीं है, भगवान से प्रेमे नहीं है। तऽ जिनका से प्रेम भऽ जाइ छै व्यक्तिके, तऽ हुनकर गपो नीक लगै छै ने, हुनकर चर्चा, हुनकर बात, हाँ हाँ, ओ फलां व्यक्ति बड्ड नीक लोक छथिन। केना बुझबै अहाँ जे भगवान से हमरा प्रेम है? मंदिर गेलासँ? कहलखिन नहि, कथा से जाहि दिन अतिशय प्रेम भऽ जायत, ओहि दिन अहाँके पता चलि जायत जे भगवान से विशेष प्रेम है। नाम तऽ लोक स्वार्थो में लै छै लोक। यौ भलाओ, दौड़ू यौ, मरलहुँ हैं, साँप आबि गेल, साँढ़ आबि गेल, भूत आबि गेल, लोक आबि गेल, केओ आइ छै नहि, कोहरै छै, तैयो लोक नाम लै छै। लेकिन भगवान के जिनकर नाम, हुनकर चर्चा, हुनकर प्रसंग व्यक्ति के अति भावुक भऽ के व्यक्ति सुनै छै, नहि तऽ टाइम दै छै लोक सुनैके लेल, नहि ठीक, बादमे सुनबऽ तोहर। तऽ यथा अनंत राम भगवाना तथा कथा कीरति गुण गाना, गोस्वामी वाली लिखलखिन। जहिना भगवान अनंत छै तहिना भगवान कथो अनंत छथिन। हरि अनंत हरि कथा अनंत। आब अहाँ बुझियौ जे भगवान के कथा कतेक जरूरी छै जे भोला बाबा तऽ दिन राति भजन करे वाला लोक छथि। तुम पुनि राम राम दिन राति। सती मैया गत कऽ गेलखिन, लोकके परिवारक जकरासँ प्रेम रहै छै ओ व्यक्ति गत कऽ जाइ छै तऽ लोक मोन टूटि जाइ छै। ककरो भी अतिशय प्रेम जकरा संगे ओ वियोग भऽ जाय तऽ फेर चाननो करैमे मोन लागत, भजन करैमे मोन लागत। लेकिन भोला बाबा के देखियौ, श्रीमती जी गत कऽ गेलखिन, आसन पर बैसलखिन तऽ बीते संबत सहस सतासी। जान सती महारानी राम जी के परीक्षा लेलखिन, जानकी जी सती के त्याग कऽ देलखिन भोला बाबा, तखन ओ 87,000 वर्ष बैसलखिन। और जखन सती गत कऽ गेलखिन तऽ उठिते नहि छथिन, ओहि बेर तऽ उठि गेलखिन। भजन में जे बैसलखिन तऽ कामदेव के आबऽ पड़लनि जगबै के लेल, तऽ कामदेव के भस्म कऽ देलखिन। भजन में विघ्न किया केलहुँ? और जहाँ तहाँ हो ही राम गुण ग्रामा, जतऽ कतौ भगवान के कथा होइ छनि तऽ भोला बाबा पहुँच जाइ छथि। एक बार त्रेता युग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही, संग सती जग जननी भवानी, पूजहि ऋषि अखिलेश्वर जानी, राम कथा मुनि बरज बखानी, सुनी महेश परम सुख मानी। भोला बाबा सनक केओ बकते नहि छथिन ई जगत में। समस्त शास्त्र हुनका अधीन छथिन, हुनकर कृपा बिना शास्त्रक ज्ञान नहि हैत। और ओ भोला बाबा कथा सुनै के लेल अगस्त जी के आश्रम पर गेलखिन कैलाश से। एतऽ एहि गाम से ओहि गाम लोक के छुट्टी नहि होइ छै। कैलाश से चलि गेलखिन कतऽ? नासिक पंचवटी पहुंच गेलखिन। नासिक में पंचवटी, नासिके में ओते कुंभ लगै छै ने, अगिला बेर कुंभ ओते है, अहाँ सबके लग रहत। प्रेम से कहियो राधे राधे। एतेक दूर गेलखिन कथा सुनै लए। ताहि दुआरे रामचरित सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। भगवान के कथा से अतिशय प्रेम कऽ लिअ। भगवान शबरी मैया के दऽ रहल छथिन भक्ति के ज्ञान। प्रथम भगति संतन कर संगा, दूसरी रति मम कथा प्रसंगा। पहले संत के दर्शन तो करू जाके, संत के प्रति प्रेम तो आनू हृदय में। भगवान देखियो, भगवान के बड़ा विचित्र माया छै। हम अहाँ जे मूर्ति के बना दै छियै ताहिमे हम अहाँ भगवान देख लै छियै। माटिक मूर्ति कुम्हार बना दै छथिन, आ भगवान दुर्गा जी, इंद्र भगवान, गणेश भगवान, जय हो जय हो, 32 बेर माथा ओतऽ रगड़े लए जेबै अहाँ। मनुख के बनायल जे भगवान मूर्ति ताहिमे भगवान के देख लै छियनि, और भगवानक बनायल जे मूर्ति ताहिमे भगवान के नहि देखै छियनि। भगवान जतेक जीव के बनेलखिन हँ ताहिमे भगवान नहि देखाइ छथि हमरा सबके। भगवानो दिन राति मूर्ति बनबै छथिन ने। अहाँ देखैत हेबै बाबाजी के भाषा होइ छै, बाबाजी सब की कहै छथिन, कएटा मूर्ति के भोजन बनतनि, कै मूर्ति के पंगे। रसोईया पुजारी पूछे छथिन ने, सरकार आइ कतेक मूर्ति के, कतेक मूर्ति एलखिन हैं? माने मनुख नहि कहल जाइ छै, आदमी नहि कहल जाइ छै, संत भाषा में कतेक मूर्ति एलखिन। तो भगवान के बनायल जे ई मूर्ति सब ताहिमे हमरा सबके भगवान नहि देखै छै, और कुम्हार के बनायल जे मूर्ति काठ बाती खड़ माटि ओहिमे भगवान के मानि लै छै। तैं कबीर बाबा कहलखिन, पत्थर पूजे हरि मिले तो मैं पूजू पहाड़, इससे तो चक्की भली जो पीस खाए संसार। एकर भाव ई नहीं छै जे ओ मूर्ति पूजा के विरोध केलखिन है, ओ ई विरोध केलखिन है जे इंसान में किया ने भगवान के देखे छै, जीव जंतु में भगवान के किया, उनके भजन से निकटा साधु पांडे निपुण कसाई। जे पंडित के महिमा के वर्णन कैल गेले हैं ओहि पंडित के बड़ा फजित केलखिन है। साधु पांडे निपुण, हम सब बीएड करे गेल रही तऽ एकटा प्रसंग रहे, लेसन प्लान बनाबऽ पड़ै छै टीचिंग प्रैक्टिस जहाँ जेबै पढ़ाबै के लेल स्कूल में तऽ अहाँके कोनो सब्जेक्ट लेबऽ पड़त। एक दिन संजोग से सब्जेक्ट इएह आबि गेलै, साधु पांडे निपुण कसाई। करी स्नान तिलक दे बैठे विधि सो देवी पुजाई, साधु पांडे निपुण कसाई। कसाई दोसर कहाँ छै? अगर पंडित भेला के बादो हुनका हृदय में दोसर जीव के प्रति प्रेम के भाव नहीं एलै, करुणा के भाव नहीं एलै, तऽ तहन ओ कसाइए भेलै। जड़भरत जी महाराज जे चलै छलखिन तऽ दृष्टपूतम निषेध पादम वस्त्रपूतम पिबेत जलम, देख के चलै छलखिन जे कोनो कीड़ा मकोड़ा पर पैर नहीं पड़ जाए। शास्त्र में देलखिन चुटियो मरे के अपराध लगै छलै, जीव छी मच्छरो मरे के अपराध लगते। भगवान सबके बनेलखिन है, जेना अहाँके देह प्रिय है तेना मच्छरो के देखबै देह प्रिय छै। तऽ ओ यदि खून पीबै तऽ बड बदमाश है ओ। हम सब दोसर के यदि खून पीबी तऽ हम सब नीक लोग छी, सज्जन लोग छी हम सब है। क्या बात है। बाघ सिंह यदि दोसर के मांस खा लो, ककरो जीव के मारि दो तऽ बड़ा खराब छी, ओकरा गाम मिल के मारि देबै ओकरा। हम सब दिन राति यदि मारियो तऽ रसोइया जी कनिया जे भोजन बनबै छथिन तऽ केस तेस इम्हर उम्हर टूटि टाटि कऽ तऽ खसिए पड़ै छै। किछु व्यक्ति सब गरमा जाइ छै, केस किया एलो ओहिमे, उठा कऽ फेंक देलक थारी पे। आ जे जीव के मारि कऽ खाइ छै ओकरा देह में कतेक केस छै तकर विचार करू। ई सत्संग के द्वारा जीव के विवेक के प्राप्ति होइ छै, तखने जीव सन्मार्ग पर आबै छै। ताहि दुआरे आओ सब गोटे बड़ा प्रेम भाव से भगवान के नाम के चर्चा करैत कथा में प्रवेश करी। श्री राधे गोविंद मन भजले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। जय गोपाला जय नंदलाला, गोपाला जय नंदलाला, जय गोविंदा जय गोपाला। जय गोविंदा जय गोपाला। मोर मुकुट सर गल माला केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। वृंदावन में कुंज गलिन में सबको नाच नचाए, ओ सबको नाच नचाए। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम। राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का मीठा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, लाला हरि का मीठा नाम है। राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। ओ गिरधर नागर कहती मीरा सूर को श्यामल भाया, सूर को श्यामल भाया। गिरधर गिरधर नागर कहती मीरा, सूर को श्यामल भाया, सूर को श्यामल भाया। तुकाराम और नाम देव ने विठल विठल गाया, विठल विठल गाया। राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। जय गोविंदा जय गोपाला, गोविंदा जय गोपाला। राधा शक्ति बिना न कोई श्यामल दर्शन पाए, श्यामल दर्शन पाए। राधा शक्ति बिना न कोई श्यामल दर्शन पाए, श्यामल दर्शन पाए। आराधन कर राधे राधे कान्हा भागे आए, ओ कान्हा भागे आए। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, लाला हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। ओ श्याम सलोना कुंज बिहारी, नटवर लीला धारी, नटवर लीला धारी, नटवर लीला धारी, नटवर लीला धारी। अंतरवासी हरि अविनाशी, लागे शरण तिहारी, ओह लागे शरण तिहारी। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, लाला हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा मन भजले हरि का बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। श्री सदगुरुदेव भगवान की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। परमादरणीय समश्रोता बंधु भक्तिमती मातृशक्ति, श्री राधा रानी सरकार के हेतु की कृपा करुणा से हम सब गोटे श्रीमद् भागवत कथा के चतुर्थ दिवस में प्रवेश कर रहल छी। श्री सुखदेव भगवान धर्म सम्राट श्री परीक्षित जी महाराज के गंगा के तट पर में बटवृक्ष के नीचा में बैस के पतित पावनी कलिमल हारणी श्रीमद् भागवत जी के कथा सुना रहल छथिन और ओहि कथा प्रसंग के मध्य में स्वयंभू मनु जी महाराज जे प्रकट भेला ब्रह्मा जी के दहिना भाग से। क मने होइ छै ब्रह्म और क से उत्पन्न ई शरीर, तैं कर नाम छै काया, काय। अपना शरीर से संतान के उत्पन्न केलखिन मनु जी महाराज, स्वयंभू मनु जी महाराज। ओना मनु के 14टा 14टा मनु होइ छथिन अहाँके, 14टा मनवंतर होइ छै, 14टा इंद्र राज्य करै छथि, अलग अलग इंद्र छथिन, तैं 14टा मनवंतर सेहो छै महाराज। अखन कोन मनवंतर छै? वैवस्वत मनवंतरे अष्टाविंशति तमे कलियुगे कलि प्रथम चरणे। अखन वैवस्वत मनवंतर में सब गोटे हम प्रवेश केने छी और 28म कलयुग छथिन, अष्टाविंशति तमे कलयुगे कलि प्रथम चरणे। अखन पहिलुके चरण में छी, 3टा चरण अखन बाकी छै। मनु जी महाराज के वंश बड़ा पवित्र छैन। स्वयंभुवस्य च मनोर्वंशः परम सम्मतः, अत्यंत प्रशंसनीय और आदरणीय मानल गेल। कथ्यताम भगवन यत्र मैथुने नय धीरे प्रजा। मनु जी महाराज के वंश में मैथुन सृष्टि के द्वारा प्रजा के पालन कयल गेलनि, प्रजा के विस्तार कयल गेलनि। गृहस्थ जीवन पूर्वक विवाह दान भेलनि आ जेना संतान उत्पन्न कयल जाइ छै ताहि तरहे मैथुनी सृष्टि के माध्यम से संतान के वृद्धि केलखिन महाराज। विदुर जी महाराज प्रश्न करै छथिन मैत्रेय जी से गंगा के तट पर। विदुर जी महाराज प्रश्न केलखिन, सरकार ई हमरा कहो जे दुनिया में केवल सुखे किया चाही लोग के, दुख ककरा चाही से कहो, दुख दोसर लेते क्यों आबि गए? सुखाय कर्माणि करोति लोको न तै सुखम वान्यदुपार मुंबा। दिन राति हमर सबके इच्छा है जे सुख के अलावा हमरा सबके दुख नहीं भेटे। सुख संपत्ति घर आवे कष्ट मिटे तन का। जय जगदीश हरे। दिन राति सुख के लेल सबटा काज कऽ रहल छी, लेकिन ताहिके बावजूद ई सुख बड़ा ढीठ लोक छै, दुख के बढ़ा दै छै, अपने पाछू रहि जाइ छै। सबके छै ने समस्या, पूजा तऽ करै छै लेकिन बाबा तकै नहि छै, प्रसाद तऽ बड दऽ रहल छियनि, पातरि दै छियनि भगवती के, तकिते नहि छथिन, कहिया नजर देथिन। हँ, ताहि दुआरे देखबै सबटा दुखे वाला गीत सब छै अहाँके, भजनो सब जतेक छै अहाँके ओ सबटा ओहिमे खाली अपन विपैते दिन, मने कतबो धनी केओ भऽ जाय ओ बाबा के जाके भगवती के जाके अपन विपैते टा कहतै। कतबो चरम सीमा ऊपर इंद्र बना देथिन तैयो वएह। हाँ, ओ के स्वभाव भऽ गेल छै लोकके, विपैत के अलावा से दोसर वस्तु बात नहीं लोग कहि सकैए। हाँ। रहब रूसल कतेक दिन भवानी, सब बेर दुर्गा पूजा में अबै छथिन लेकिन गीत वएह हेतै। किया रुसथिन ओ, कथी लए रुसथिन ओ से पहिले कहू तऽ। हाँ, जिलेबी खाय दुआरे रुसल छथिन, बजरा लड्डू दुआरे, हाँ, फेटल दूध वाला खीर दुआरे, 1 लीटर दूध ओहिमे 3 किलो चाउर, आ तखन ऊपर से जते अहाँके देख ले लोक दूध, तो देखियो कुमारो कुमार खुआत, खीर तऽ बटबे करत, ऊपर से कहत दूध लेबै, जा तऽ ई दूध पहिले दऽ देने रहितियै तऽ ऊपर से नहीं देबऽ पड़तै, पहिले दऽ दैतियै मरसटकी बना कऽ तहन ऊपर से दूध लेबै। ओ खीर मरसटकी 1 लीटर दूध आ 3 किलो ओहिमे देने छै चाउर। आ तखन कहतनि जे हम विपैत के मारल छी, ध्यान दियौ हमरा पर भगवती। कहथिन हो तू तो एमा बेमानी कऽ के अबै छै हमरा लग प्रसादो भोग लगबै। तो मनु जी महाराज के जो वंश आदरणीय किया छनि, कियाकि मनु जी महाराज के वंश में एक से एक धर्मात्मा संतान भेलखिन। अपन पुत्र ज्येष्ठ पुत्र प्रियव्रत जी महाराज राजा के बेटा सो सामान्य राजा ने स्वयंभुव मनु छथिन, संपूर्ण धरती के एक छत्र सम्राट। आ तिनकर बेटा के एहि दुनिया के धन संपत्ति से मोह नहीं छै। बाबाजी भऽ गेलखिन, ओ नारद बाबा के चेला भऽ गेलखिन। छोटका बेटा के नाम छनि उत्तानपाद जी महाराज, जिनका राजगद्दी देल गेल। बेटी जे भेलखिन है देवहूति, आकूति, प्रसूति, अद्भुत भेलखिन। देवहूति के कोख से भगवान जन्म लेलखिन कपिल भगवान, आकूति के कोख से यज्ञ भगवान जन्म लेलखिन, और प्रसूति के महाराज जमय भोले बाबा छथिन, नहीं तो नर नारायण छथिन। बेटा उत्तानपाद जी के बेटा ध्रुव जी महाराज, ध्रुव जी महाराज के वंश में भगवान पृथु, प्राचीन बढ़ी, एहन एहन धर्मात्मा सब जन्म लेलखिन। ताहि दुआरे ई आदरणीय वंश छथि। तस्वे दुहिता ब्राह्मण देवहूतित विश्रुता। हम सुनै छी जे देवहूति महारानी के विवाह करदम जी से भेल रहनि, महात्मा करदम जी से, और करदम जी ब्रह्मा जी के बेटा छथिन। कनि हिनकर इतिहास हमरा सुनाउ कथा। तखन मैत्रेय जी महाराज विदुर जी के कथा सुना रहल छथिन। प्रजा सृजेति भगवान कर्दमो योगमास्थितः सरस्वत्यां तपस्ते पे सहस्राणाम समादस। ब्रह्मा जी अपन पुत्र करदम जी का आदेश केलखिन जहां प्रजा के विस्तार करू। तो प्रजा को उत्पन्न करे के कामना से भगवान के भजन करे ले सरस्वती नदी के तट पर गेला करदम, और 10,000 वर्ष तक तपस्या केलखिन। करदमो ब्रह्मणोदित, ब्रह्मा जी का आदेश से 10,000 वर्ष तक तपस्या केलखिन। भगवान उस समय सतयुग के समय रहे, तो तावत प्रसन्नो भगवान पुष्कराक्ष कृत युगे। भगवान उस सतयुग के समय रहे, भगवान गरुड़ पर बैस केलखिन करदम जी के दर्शन दे के लेल। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। जात हर्षो पतन मूर्धा चितो लब्ध मनोरथ। करदम जी के मनोरथ पूर्ण भऽ गेल। करदम जी भगवान के चरण कमल पर खसि पड़लखिन, दंडवत प्रणाम केलखिन। भावात्मा कृतांजलि, एकदम भावुक भऽ के गदगद कंठ से भगवान के स्तुति केलखिन। जुष्टम बताद्याखिल सत्वरासे सांसिद्यमक्षणोस्त तव दर्शनान्न। हे भगवान, एहि दुनिया में प्रशंसा करे योग्य अहीं छी। एकमात्र पूजा अहीं के करबाक चाही, स्तुति अहीं के करबाक चाही, कियाकि अहाँ संपूर्ण सत्व गुण के आधार छी। भगवान सत्व गुण के आधार छथिन। हे नाथ, एहि संसार में जोगी मुनि महात्मा सब अहाँके चरण कमल के आश्रय लऽ के और सदाचार के पालन करैत अनेक जोनी में गेला के बादो सदैव अहीं के दर्शन के कामना करै छथि। जोगी मुनि महात्मा जे भजन करै छथिन से कथी कामना से करै छथिन महाराज? भगवान एको बेर आबि के कम से कम दर्शन दऽ दैत, या तऽ जागृत में आबि के दर्शन दऽ दैत, अथवा सुसुप्ति अवस्था में आबि के दर्शन दऽ दैत, अथवा स्वप्नो अवस्था में दर्शन दऽ दैत। कियाकि सपनो में अगर भगवान भगवती के अहाँके दर्शन भऽ रहल है, ओ प्रत्यक्ष दर्शन छी। कलयुग में सपनों में अगर अहाँके भगवानक झांकी, देवी देवता के झांकी देखाय पड़ल, ओकरा प्रत्यक्ष मानू, लेकिन बस एतनी छै जे ओकरा गोपनीय राखू, घुमि घुमि के लोक के सुनबऽ नहि लगियौ। हम तऽ देखलियनि डमरू लेने ठाढ़ रहथिन, ओ डमरू फेर नहि देखाय, पिपही देखाय लागत ओहिके बाद बंद भऽ जायत डमरू त्रिशूल। कियाकि गोपनीय बात छियै ने। भजन के जतेक नुका के रखबै, पुण्य के जतेक नुका के रखबै, सत्कर्म के जतेक नुका के रखबै, ओते वृद्धि हेतै। जीवन में जे गलती होइ छै तकरा लोग नुका के रखलक, ओ ककरो कहते नहि, आ यदि बुझियो जेतै केओ तऽ नहि नहि हम एहन काज। तऽ पापके नुका कऽ रखबै तऽ पाप बढ़ैत रहत आ पुण्यके बाँटि देबै, लोकके सुना देबै तऽ पुण्य खर्चा भऽ जायत। तैं साधु संत महात्मा अवगुण के चर्चा करै छथिन, गुण के चर्चा नहि। संत रैदास जी महाराज, संत शिरोमणि श्री गोस्वामी बाबा, श्री कबीर बाबा, श्री सूरदास बाबा के देखियौ ने, ओ कहै छथिन हमरा सनक पतित छैहे ने जगत में केओ। प्रभु जी मौसम अधमन कामी। सूरदास जी कहै छथिन हमरा सनक के प्रभु जी मौसम नमक हरामी, हमरा सनक निमक हरामी के है जगत में, ए दुनिया में क्यों हेतै? हाँ? प्रभु जी हो मैं पतितन सिर मोर, हम तो पतित के शिरोमणि छी, लंपट छी। दिन रात अपना आप के वो नीच कहलखिन महाराज, और ई भाव रख के परम पद के प्राप्ति केलखिन। उपनिषद के महावाक्य छे, यथा नद्य संदमानाः समुद्रैस्तं गच्छन्ति नाम रूपे विहाय तथा विद्वान पुरुषाद नाम रूपाद विमुक्तः परात परम पुरुषमुपैति दिव्यम। जेना हिमालय से निकलल नदी, हिमालय से जे प्रवाहित होइ छथिन, उद्भव भऽ कऽ प्राकट्य भऽ कऽ जे नदी प्रवाहित होइ छथिन, पहुँचै छथिन कतऽ? लक्ष्य समुद्र छनि हुनकर। तैं रस्तामे आयल केहनो बाधाके तोड़ि कऽ ओ छेद कऽ के निकलि जाइ छथिन। बड़का बड़का पहाड़ तक हुनकर रस्ताके रोकि नहि सकैया। सामर्थ्य छै ककरो? डैम बना देबै, कते दिन तक डैम बना देबै? खोलऽ पड़त पानिके, जलस्तर जा कि बढ़तै, डैम के उठबऽ पड़ै छै, फाटक उठबऽ पड़ै छै कि नहि उठबऽ पड़ै छै? नदीके धाराके केओ रोकि नहि सकैया, कियाकि ओकर लक्ष्य छै जे हमरा समुद्रमे जाके विलीन हेबाक अइ। समुद्र ओकरा लेल भगवान छथिन। तऽ जखन हिमालयसँ प्रकट होइ छथिन तऽ हुनकर नाम गंगा छियनि, हुनकर नाम गोदावरी छियनि, हुनकर नाम अलकनंदा, मंदाकिनी, भागीरथी, कृष्णा, तुंगभद्रा, कावेरी, रंग बिरंग के नदी छथिन, ब्रह्मपुत्री, अनेक प्रकार के, जमुना, सरस्वती। लेकिन शर्त छनि, हिमा जहन पहुंचे छथिन सागर समुद्र लगमे तऽ समुद्र कहै छथिन शर्त है, अपन रूप और अपन रंग के छोड़ि कऽ, अपन नाम रूप और अपन रंग के छोड़ि कऽ तखने अहाँके स्वीकार करब हम। समुद्र में विलीन भेलाके बाद गंगा के नाम नहीं रहि जाइ छै, और गंगा के रंग सेहो, कलरो समाप्त। ओतबी नहि, नाम रूप और रंग, रूपो के त्याग कऽ दै छथिन। ई दूटा चीज के त्याग कऽ के, अच्छा गंगा, गंगा में देखियौ, जमुना जी के जाके देखियौ मथुरापुरी में तऽ कारी, आ जखन गंगा में मिल जाइ छथिन, 1 किलोमीटर आगू जाके या आधे किलोमीटर आगू जाके देखियौ तऽ गंगा जी अहाँ कारी देखेता, ओहिना कोहिना छथिन। शर्त राखि दै छथिन ओतऽ, यदि एबै हमरामे तऽ ई नहि कहबै जे एहिमे फेटल जमुना जी छी, हम गंगे छी। आब वएह ने गंगा एलखिन हेँ तऽ सिमरियामे, जे हम प्रयागमे जाकऽ संगममे स्नान करै छियै तऽ गंगा जमुना सरस्वती मिलल, अहाँके गंगा जल भेट रहल छै, तऽ कियो एको बेर सोचै छियै जे हम सिमरियामे जमुना स्नान करै लए जा रहल छी? एको बेर सोचै छियै सरस्वती स्नान करै लए जा रहल छी? गंगा स्नान करै लए जा रहल छी। ई उदाहरण हम एहि दुआरे देलहुँ हेँ, ठीक तहिना एहि दुनियामे जे एलियै हेँ तऽ नाम रूपके छोड़ि कऽ भगवानमे मिलऽ पड़त। हम फल्लाँ बाबू छी, हमर एतेक वैभव प्रतिष्ठा है, एकरा जाबे ताक पर नहीं रखबे ताबे भगवान हृदय से नहीं लगेता। तथा विद्वान पुरुषाद नाम रूपाद विमुक्त, नाम रूप के विद्वान पुरुष छोड़ दै छथिन। इहो भाव हटबऽ पड़त जे हम के छी। हनुमान जी महाराज से पूछलखिन भगवान तो आप कौन हो? तो कहलखिन सरकार अंजनी पुत्र शंकर सुवर्ण केसरी नंदन, हमर नाम हनुमान छी, हम अहाँके दास छी। फेर बुझलखिन आप कौन हो? तो कहलखिन सरकार अहाँ भगवान और हम अहाँके भक्त छी। कहलखिन, फेर पुछलखिन अहाँ के छी से कहू। तो कहलखिन जे अहाँ छी से हमहूँ छी, कोनो अंतर नहि। बात खत्म भऽ गेलै। ओहि गुड तत्व पर जखन विचार करबै तऽ जे भगवान से हमहूँ छी, कियाकि हुनके से हमर प्राकट्य, हम आत्मा छी, हम जीव नहीं छी, हम शरीर नहीं छी। भीतर में जे घट में बैसल आत्मा तकरा पर ध्यान नहीं, और बाहर में जे शरीर हम छी, हम छी, हम छी। एहि दुनियामे रुपैआ भेटल, दुनियामे खेत भेटल, दुनियामे घर भेटल, दुनियामे माय भेटलथि, बाप भेटलथि, साउस ससुर बेटा बेटी सब एतै भेटलथि। तऽ जखन लऽ कऽ किछु आयले नहि रही हम, एतऽ जे प्राप्त भेलै ताहिके लेल एतेक मोह पोसैके कोन काज छै भाइ? जाहि दिन आयल ताहि दिन खुशी नहि, आ जाहि दिन जा रहल छी ताहि दिन दुखी भऽ जेबै। एकरे नाम आसक्ति छी। जाहि दिन टिकट कटि गेल बुझियौ जे हम किछु लऽ कऽ आयले नहि रही। एकर अर्थ ई नहि जे कर्तव्यके पालन छोड़ि देबै अहाँ, नहि, कर्तव्य करबै, लेकिन जाहि दिन आबि गेलै टिकट, सूचना आबि गेलै अब तुमको चलना है, तऽ जहिना आयल रहियै बिना बिष्टी पहिरने नंगटे किछु लऽ कऽ आयल रहियै। धर्मराज युधिष्ठिर जी जखन राजभवन के त्याग केलखिन तऽ एकटा गमछा तक देह पर नहि रखलखिन। ओहिना नंग धरंग महाराज एकटा धोती टा पहिरने रहथिन, आ लगै छै जेनाकि भिखमंगा कतौ जा रहल छै। एतऽ तक कि जाय कला मे केशो कनि थकरलखिन जे जाइ छियै तऽ केश थकरि दै छै। ओहिना द्रौपदी जी विदा भेलखिन तऽ इहो नहि जे एक पला और साड़ी कनि लऽ लै छी, कतौ रस्तामे चेंज करऽ पड़त। जा पहिरने रहथिन पहिर विदा भऽ गेलखिन। संसार आसक्ति छी, और संसार के मन से त्याग कऽ देनाइ यह विरक्ति छी। संन्यस्तम इति द्वे पदे बंध मोक्षाय न ममेति ममेति च। लेकिन ई हम अखन अहाँके नहि कहि रहल छी, अहाँ सबटा कर्तव्य के पालन करू, लेकिन मन से आसक्ति राखि के नहि। ई बुझियौ जे भगवान हमरा बटेदार बनेने छथि। बटेदार के यदि ई अनुभव भऽ जेतै जे हमही मालिक छी, तखन ओ गड़बड़ा हेतै। बटेदार के ख्याल रखबाक चाही जे मालिक के खेत छियै, मालिक हमरा देने छथि बटाइ। कोनो भी फसल होइ छै तऽ जाके मालिक के सूचना दै छै ने। हमरा अहाँके तऽ बटेदारो नहि छी, लेकिन हम अहाँ तऽ ओरिजिनल मालिक हमही अहाँ बुझि जाइ छियै। खेत किसका है तो मेरा है, ये किसका है मेरा है। और ये अभिमान के पोसने पोसने धीरे धीरे एकरा 60 बरस जाइत जाइत छोड़े के प्रयास करियो, नहीं तो बाद में नासुर भऽ जायत। 60 साल भेल ओकरा ताक पर राखि दियौ जे हम मालिक छी। मालिक पनावला अभिमान के खत्म करू 60 बरस के बाद। ओ चाहे जे केओ छी, नीक लागे अथवा खराब लागे, लागत तऽ बस 2-3 दिन और लागत। 60 साल भेल मालिकपना जे है तकरा त्याग कऽ दियौ। की करबै तऽ जेना अहाँके मुखिया जी बनायल गेल घरके, तहिना अहाँके जे अगुलका छथि वारिस तिनका मुखिया बना निश्चिंत भऽ जाउ। अहूँके ने केओ गार्जियन बनेलथि, ओ तऽ छोड़लखिन, तहिना अहूँ छोड़ि दियौ महाराज। केना? जेना साँप केचुला के छोड़ै कालमे ओ कनियो मोह नहि करै छै। साँप जखन केचुआ छोड़ै छै ने, तोरा कनियो मोह नहि छै। ठीक तहिना जा कि 60 साल के अवस्था भऽ जाए, आधार कार्ड सब चेक करैत रहबै, नहि तऽ लोक सब पुछबै यदि अपने नहि बुझबै, देखी तऽ कए साल भेलै हमर वला पर मे। आँय? बुढ़िया सब तते मुंह पोसि के बैस जाइ छै घर मे, आ तैं कष्ट होइ छै अहाँके सबके। नहीं तो पुतोह सब क्या किछु करतै से पहिले कहू ने। चोर के जहां मालिक बना देबै, चोर चोर करतै, मालिक बना दियौ भाई। और एहन मन के बना के राखू जहां के भगवान जकाँ घर में पूजल जाता है। कहबे हम किछु नहीं जानै छी, आब जे करवा के से करू। तेल कते खर्च भेल, चाउर कते खर्च भेल, झाड़ू तो पहले 5 दिन पहले अनने रहियै, केना टूटि गेलै। एकटा महीना होइत रहे डिस्कस, पुतोह कहलकै तेल पी लेलियै, काल्हि खना प्यास लागल रहे तेल पी गेलियै। बुढ़िया पुछलकै तेल क्या सैद गेल? पुतोह कहलकै पी गेलियै। घरे में ने खर्च भेल हेतै। एतेक एतेक जवाब दै गेलै, कोन काज छै भाई? एतेक स्वार्थ नहीं पोसू संसार से। तो विदुर जी महाराज कहै छथिन दुनिया में सुखाय कर्माणि करोति लोको। चाही सुख, लेकिन सुख नहीं आबै छै, कियाकि काज करै छी दुखे वाला, सुख हेतै कतऽ से, से पहिले कहू ने। जनस्य कृष्णाद विमुखस्य दैवात अधर्मशीलस्य सुदुःख तस्य। मोन के लगेबाक चाही भगवान में, गोविंद में, तऽ मोन लगेने छै कोठी में चौर किया सैद गेलो, ओहि पर ध्यान लगेने छै। पुतोह गेलै कतऽ, कतऽ मार्केटिंग करै लए गेलै, ककरा से गप करै छै, किया गप केलकै, किया साड़ी किनलकै, एहि पर ध्यान देने छै। तऽ एहि आदमीके उद्धार केना हेतै से हमरा कहू। जे अवस्थामे ध्यान देबाक चाही भगवान पर मे, और ओहि अवस्थामे ध्यान देने छै जे के कतऽ की केलक ताहि पर। एहन व्यक्ति केना उद्धार हेतै? अहाँ सोचियौ, हम अहाँके खराबके लेल नहि कहि रहल छी, अहाँके हम कुचिष्टो नहि कऽ रहल छी, अहाँके प्रति हितके भावना एते कहि रहल छी अहाँके जे आखिर एतेक टेंशन लऽ कऽ की हैत से हमरा कहू। अहाँके जीवन आब जा रहल है, 60 वर्ष भऽ गेल, अर्थात आब अहाँके जीवन खत्म होइवला है। ताहि दुआरे रे मन मूरख जनम गवा, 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 मन मूरख जनम गवाय, रे मन मूरख जनम गवा, रे मन मूरख जनम गवाय। करि अभिमान विषय को राच्यो, करि अभिमान विषय को राचो, करि अभिमान। ई अभिमान किया होइ छै? जे हमर घर छी, एकर नहि छी। हमरा से किया नहि पुछलक? की एकरा जे भात बनेबाक रहै तऽ पूछि लेता कि नहि एक बेर? और यदि एक गिलास चाउर देलकै तऽ हमरा से किया नहि पुछलक आधे गिलास के? ई अभिमाने भेलै ने, हम मालिक छी, सुप्रीम पावर छी घर, या ने अभिमान छै। लोक के जे दोसर के प्रति क्रोध के भाव अबै छै, नफरत के भाव से किया? हम मालिक छी, हमरा से नहि पुछलक। यदि सोचि लो जे मालिक हम नहि भगवान छथिन, ओकरो मे तऽ भगवाने छथिन, हमरो मे भगवान, ओकरो मे, तऽ कतहु समस्या नहि हेतै। करि अभिमान विषय को राचो, करि अभिमान विषय को राचो, राम शरण नहीं आयो, हो राम शरण नहीं आयो, रे मन मूरख जनम गवा, रे मन मूरख जनम गवाय। राधे। यह संसार फूल से मर को, यह संसार फूल से मर को, सेमर के जे फूल होइ छै दूर से देखे में बड नीक लगै छै, लेकिन अहाँ लग जेबै तऽ ओहिमे सुगंध नहि छै, गंध नहि छै। यह संसार फूल से मर को, यह संसार फूल से मर को, भगवान भागवत में देलखिन हँ, जकरा पर हम अनुग्रह करै छियै तकरा लोक छोड़ि दै छै। जकरा पर अनुग्रह करै छियै हम, ओकरा सब त्याग कऽ दै छै। यदि अहाँके लोक नहि पूछे तऽ बुझियौ भगवानक कृपा। लेकिन हम तऽ बंगाल फुला कऽ बैसलहुँ, भगवान लगमे कानै छी, भगवान के लिअ एकरा इच्छा छै इएह तऽ लऽ जो, ले माया नाच देते नचमा से। हम तऽ चाहै छियौ तोहर उद्धार हो, लेकिन तोरा तऽ दुर्मतिया कपार पर आयल छौ, ले नाच। हाँ? यह संसार फूल से मर संसार भूल से मर को सुंदर देखी रिझायो। सुंदर देखी रिझायो। चाखन लाग्यो रूई उड़ गई। चाखन रूई उड़ गई। चाखन लाग्यो रूई उड़ गई। चाखन चाखन लाग्यो रूई उड़ गई। चाखन लाग्यो रूई उड़ गई। चाखन चाखन लाग्यो रूई उड़ गई। हाथ कछु नहीं आयो। हाथ कछु नहीं आयो। रे मन मूरख जन्म गवा। रे मन मूरख जन्म गवार। ओ सेमर के फूल जे होइ छै, जिस रुइया निकलै छै, देखे में बड नीक लगै छै। बानर सब जात ओकरा तोड़ै ले आ जाके मुंह में लेलक तऽ रुइया उड़ि जाइ छै। मुँह तो में फंसि गेल, सबटा के निकाललक ओहिमे से कहुना के। तहिना संसार छियै, जतेक दूरी रहत तते बढ़िया, बेसी सटै लए नहि जाय। ई साउस पुतोह के झगड़ा, ई बेटा बाप के झगड़ा, ई दियादी बंटवारा, ई सब किछु लऽ कऽ हम नहि जाय। ओतेक समय भजन पर दियौ। भगवान के भोग लागल जे वस्तु आबि गेल से पाबि लिअ। सामर्थ्य है, काज कऽ दियौ, उपकार कऽ दियौ। आलस्य में बैसू नहि, या तऽ भजन करू या तऽ काज करू। दुएटा काज भगवान एहि संसार में। ई अहाँ पर अमियने छथि पहिलुके दिन से। प्रेम से कहियो राधे राधे। और यदि ई नहि कयल भेल तऽ अंत में पश्चाताप होइ छै। मरै काल में पश्चाताप होइ छै, जीवित में ओ ज्ञान नहि हैत। गरुड़ पुराण में लिखल छै, भगवान कहै छथिन मरै काल में व्यक्ति के 100 जन्म के ज्ञान भऽ जाइ छै। जखन व्यक्ति के मृत्यु होय के समय अबै छै तखन महाराज बड सोचै छै, 100 जन्म में की पुण्य पाप केने रही, आँखिक सामने में आबि जाइ छै। तैं लोक बौक भऽ जाइ छै। अंतकाल में जे लोक के नहि बाजल होइत रहै छै, अहाँ किछु पुछबै नहि, बकार नहि फूटै छै। किया? ततेक सामने में सबटा सीन आबि जाइ छै। तहन होइ छै आब की बाजब, आब तऽ किछु ऑप्शन नहि, आब तऽ किछु ऑप्शन नहि, आब तऽ जा रहल छी, आब कोनो ऑप्शन नहि। कहा भय अब के मन सोचे, पहले नाही कमायो। कहा भय अब के मन सोचे, पहले नाही कमायो। सूरदास हरि नाम भजन बिन, सूरदास हरि रेमन मूरख जन्म गवायो। एहि संसारमे दुख किया होइ छै? तऽ भजन नहि करै छी ताहि दुआरे। सूरदास जी महाराज कहै छथिन, भजन बिन कुकर सुकर जैसो। जे मनुष्य जन्म लऽ के भगवान के नाम भजन नाम जप अधिक से अधिक नहि केलक, भजन नहि केलक, ओहिसँ बढ़िया कुकुर आ सुगर बढ़िया। ओ कम से कम रोडो तऽ साफ करै छै। गंदगी हम तऽ गंदगी लगबै छी आ ओ साफ करै छै, तऽ हमरा सबसँ बढ़िया वएह। हम रोटी टुकड़ा फेंक देलियै, अन्न फेंक देलियै, रोड पर मे गंदा कऽ देलियै, कुकुर एलै, चाटि कऽ साफ कऽ देलकै, तऽ बढ़िया हो ने? ओहिसँ बढ़िया सुगर बढ़िया। या हम एतेक शौचालय भगवान दऽ रहल छथिन सरकार, तैयो रोड पर बैसब, तऽ सुगर साफ कऽ रहल छै ओकरा। तऽ भजन बिन कुकर सुकर जैसो, भजन बिन बैल बेराने होइ है। जे भजन नहि करत ओकर जीवन बरद सनक भऽ जेतै महाराज, बरद सनक। ओते मेहनत करै छै तहन पीठ पर लाठिए लगै छै ओकरा। अहाँ कतबो मेहनत कऽ लेबै परिवारके लेल, तऽ अहाँके गैर फजैत के अलावा किछु नहि भेटत। तैं कौच जकाँ समेट लिअ देहातके। जा कि देखिए जे आब हमर आब रिटायरमेंट होइके उम्र आबि रहल है, वृद्धा पेंशन के लेल अप्लाई आब करबै, तऽ ओहिसँ पहिले अपना आपके समेट लिअ आ ई मोनके मना लिअ, ई संसार हमर नहि छी। हमरो साउस देने रहथि, हमहूँ अपना पुतोहके दऽ देबै। हमरो पिता देने रहथि, हमहूँ अपन पुत्रके दऽ देबै। हमरो हमर गुरुजी देने रहे। यदि चेला महंत बनला के बाद अभिमान करऽ लागो, तो सोचबाक चाही ने, कते दिन महंत? एक एक ना एक दिन तो होगा अंत, फिर उनको ना उत्तराधिकारी हेथिन। तो ये अभिमान यदि करत लोग तो नरक में जात, मायाग्रस्त है, मोहग्रस्त है। ताहि दुआरे एकरा हटबै के प्रयास करबाक चाही। करदम जी कहै छथिन, जे अहाँके चरण कमल के पकड़ि लै छथि, ओ भवसागर से अनायास पार भऽ जाइ छथि। हुनका बेसी मत मेहनत नहि करऽ पड़ै छनि। उपासते कामल बाय तेषाम। ताहि दुआरे एकमात्र अहींके उपासना करबाक चाही। उपासना करते छै, उप मने छै समीप और आसन, आसन जे पर बैसै छी नजदीक, उनके समीप बैठना। आसन मने बैठना, आस धातु छै बैठना, मने अधिक से अधिक अपन इष्ट के लेल समय देने। आ फूल तोड़े ले जाइ छै, लोग पूछे छथिन कतऽ? भगवान ले फूल अने ले जाइ छै। तऽ जीवा से भगवानक नाम, मोन से भगवान परम ध्यान। दुई बने ले जाइ छी भगवान ले, दूध आने ले जाइ छी भगवान ले, नहाय ले जा रहल छी भगवानक पूजा कर, भोग बनबै ले जा रहल छी भगवान के लेल। हरेक क्रियाकलाप के मालिक भगवान के बना दियौ। कखनो ई नहि कहियौ जे अपना लेल करे ले जा रहल छी। ठाकुर जी के नाम जोड़ दियौ, ओहो लाते भगवान के स्मरण है। अम्बरीश जी महाराज सनक राजा, सप्तद्वीपवती महीम, और अम्बरीश जी महाराज अपना हाथ से मंदिर में झाड़ू लगबै छलै, अपना हाथ से, अपने से अर्घा पंचपात माजै छलखिन, रोज अपने से गाय गोबर से नीपै छलखिन। हजारों दास दासी सब नेहोरा करे, सरकार हमरो तो मौका दियो। कहलखिन, हो मौका देती अगर जीवन रहती अजर अमर तखन। दो दिन की चांदनी फिर अंधेरी रात, क्षण भंगुर जीवन की कलिका, कल प्रातः काल खिली न खिली। आइ यदि कहीं हम राति में मरि जाए तो सेहनते लागल रह जाए जे भगवान के मंदिर में झाड़ू नहीं लगेलो, भगवान के सेवा पूजा मन से नहीं कैल भेल, भगवानक भक्ति नहीं कैल भेल। किए तो जमराज के दूत यह द्वारे मारे छथिन जे ई केने छी अहाँ? तऽ नहि केने छी। तऽ तहन मारि खाओ, मारि खाओ। तऽ भजन केने छी ना, साधु सेवा ना, माता पिता के सेवा ना, सास ससुर के ना, पति के सेवा ना। न धर्म बुद्धिया पति रेव सेवितो। पति के सेवा केना करबाक चाही? ठेकेदारी लऽ के नहि। लोक छै पता नहि कोन कर्म के कंठ में ढेंग बांधि देलथि बाबू हमरा। एहि बुद्धि से स्वामी के सेवा नहि। न धर्म बुद्धिया पति रेव सेवितो। स्वामी के सेवा धर्म बुद्धि से करबाक चाही। पति ही पर देवतम हमारी भगवान चाही, भावना से करबाक चाही। एहि भावना से नहि करबै तऽ यमराज के दूत मारऽ लगै छथिन। पूछै छथिन, केना अहाँ अपन स्वामी के सेवा केना केलियै? कोन मोन से, कोन मोन से केने रहियै से हमरा कहू। धर्म बुद्धि से केलियै कि क्रोध बुद्धि से? नजर के टेर कऽ के सब चीज हिसाब लेल जाइ छै। धर्म बुद्धि पूर्वक सेवा हरेक कर्तव्य के, संतानों के जे पालन लालन, ई भावना से जे हिनका हृदय में भगवान छथिन, तैं हम हिनकर मेंटेन कऽ रहल छी। गाड़ी चलेबै, तिनका में भगवान देख लै छियै। जय विश्वकर्मा बाबा। हाँ, घर में नारी संतान में भगवान ने घर में नहीं भगवान। दीपावली एते तऽ ओहि चौकेट लगमे थप्पा देबै, ओतऽ थप्पा देबै, ओतऽ पिठार देबै, ओतऽ दीप देबै। जे जड़ पदार्थ छै ताहिमे भगवान देख रहल छै, जे चेतन पदार्थ मनुष्य छै ताहिमे भगवान नहि देखाइ दे रहल छै। केना हेतै से कहू? तऽ जखन सत्संग सुनबै तखने। तऽ करदम जी कहलखिन सरकार अहाँके हम शरणमे आयल छी, तऽ बाजू की लेब, अहाँके तपस्यासँ हम प्रसन्न छी। तऽ करदम जी कहलखिन सरकार यदि हमरा पर प्रसन्न छी तथा से चाहम परिबोधु काम समान शीला गृह में धेनु उपेवान मूलम शेष मूलम दुराशय काम दुघांग्रिपस्य। हे नाथ, यदि हमरा पर अहाँ प्रसन्न छी तऽ हमरा एकटा पत्नी दऽ दिअ। की दऽ दिअ? हम पत्नी प्राप्ति करे के कामना से अहाँके शरण में आयल छी। भगवान कहलखिन पहिलुक बेर एहन लोक भेटल जे कनिया द्वारे 10,000 वर्ष तक तपस्या। आइ काल्हि लोक बिना ब्याहे मंदिर चलि जाय तऽ पूरा गाम हल्ला भऽ जाइ छै, बियाह नहि भऽ रहल छनि ताहि मंदिर जा रहल छै। कुचेष्टा करे वाला सबके तऽ अहाँके लाइसेंस भेटल छै ने, ब्रह्मा जी लाइसेंस दऽ देने छथिन, तू सब दिन राति कुचेष्टा कर आ सबटा पाप जमा कर। कुचेष्टा कऽ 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 लोकके ठीका लेने छै लोक से, धर्मक प्रचार नहि हेतै, लेकिन गलत चीज के देख लियौ। 5 दिन मंदिर चलि जाओ तऽ लोक कहै छै ने बियाह नहि होइ छनि ताहि दुआरे जा रहल छै। 10,000 वर्ष तपस्या केलखिन बियाह दुआरे करदम जी। भगवान से कहै छथिन तथा सचाहम परियोडु हे नाथ, परिवार चलाबै के लेल, घर चलबै के लेल, घर बसबै के लेल एकटा गृहिणी चाही हमरा। एहि घर के घर नहि कहल जेतै, असली घर घर वालिए छथिन। शास्त्र में देलखिन न गृहम गृह मुच्यते गृहिणी गृह मुच्यते। असली घर किनका कहल जेतै? तऽ कनिया के नाम छनि घर, तैं घर कनिए के छियै, वर के नहि छियै, कियाकि ओकर पूरा मेंटेन वएह करै छथिन। जे घर में पत्नी नहीं छथिन, स्त्री नहीं छथिन, ओ घर घरे थी, झोपड़ी भऽ जेतै महाराज, मंदिर कहि दियौ ओकरा। तऽ भगवान कहलखिन ई कहू जे एकटा पत्नी द्वारे 10,000 वर्ष तपस्या करै के कहलक अहाँके? करदम जी कहलखिन सरकार पत्नी कोनो सामान्य चीज छथिन की? पत्नी सामान्य चीज नहीं छथिन, पूरा सृष्टि उनके पर टिकल छै, नारिये पर पूरा सृष्टि बसल छै महाराज। ब्रह्मा जी सनकादिक ऋषि के जन्म देलखिन, किछु नहि भेलै। महादेव प्रकट भेलखिन, किछु नहि भेलै। अत्रि वशिष्ठ पुलह पुलस्त करतु दक्ष अंगिरा नारद जी प्रकट भेलखिन, किछु नहि भेलै। मनु जी प्रकट भेलखिन, किछु नहि भेलै। जाबे शत्रुपा नहि प्रकट भेलखिन ताबे सृष्टि के विस्तार नहि भेलै। नारी बिना सृष्टि नहि, नारी बिना समाज के निर्माण नहि। ताहि दुआरे नारी पवित्र हेबाक चाही, नारी शिक्षित हेबाक, सुशिक्षित हेबाक चाही, संस्कारी हेबाक चाही। हे स्वामी, यदि नारी सुंदर पवित्र नहीं हेथिन, संस्कारी नहीं, तो नीक समाज के निर्माण केना हेतै? धर्मात्मा पुत्र कतऽ से हेतै से हमरा? भगवान कहलखिन बात तऽ ठीक कहै छी अहाँ, तऽ पत्नियों तऽ रंग बिरंग के होइ छथिन, केहन पत्नी लेब से तऽ कहि दिअ हमरा। जेना अहाँ जेबै मॉलमे तऽ मॉलमे सब रंगक सामान रहै छै अहाँके, अलग अलग कंपनी के साबुनो अहाँके भेटत, अलग अलग कंपनी के सर्फ भेटत, अलग अलग कंपनी के सरसों तेल भेटत, हरेक कंपनी के गाड़ी छै। तहिना हरेक तरह के से भगवान इंसान दुनिया में बनेलखिन, केहन चाही से कहू। प्रजापतेस्ते बचसाधीस तंत्या लोक किलायाम काम हतो बद्ध। करदम जी कहै छथिन हमरा पत्नी दिअ, धर्म पत्नी दिअ, धर्म सहचरी दिअ। देखियौ दुनिया में कोनो भी संबंध में धर्म शब्द नहीं लगे छै। आइ तक सुनलियै हमर धर्म पति छियै और हमर धर्म पुत्र छिया, ई हमर धर्म सौस छियै। एकेटा नाम संबंध दुनिया में छै जाहिमे धर्म लगै छै, ओ पत्नी के संगे, धर्म पत्नी। कियाकि हिनका बिना अहाँ धर्म करैके अधिकारी नहि छी। राम जी करोड़ों अश्वमेध यज्ञ केलथि, जानकी जी नहि रहथिन तऽ जानकी जी के भाव में सोना के मूर्ति बैसबऽ पड़लनि राम जी के। ब्राह्मण बैसै छथि तऽ हाथ में कुश लऽ के बैसै छथि, बायां हाथ में ओ कुश की बेणी की छथिन, ओ पत्नी छथिन। पत्नी के प्रतिनिधित्व करे तो कुश रहै छथिन साक्षी में, हम छी। कियाकि कनिया के तऽ बड काज रहै छनि अपना सब ओहिठमा, तो तिलकोर परोर बनेथिन कि स्वामी के बगल में बैस जेथिन सत्यनारायण भगवान पूजा काल में। तऽ ताहि दुआरे पत्नी अब सबठाम लोक मर्यादा छै अपना मिथिला में ने, तऽ कुश लऽ के बैसै छथिन। छत्री बैसै तऽ सोना के मूर्ति लऽ के, वैश्य बैसै तऽ तांबा के मूर्ति लऽ के, और शूद्र बैसै तऽ माटिक मूर्ति बना के। तऽ कलयुग में सबके कुश के प्रधानता कऽ देलखिन। धर्म पत्नी, धर्म सहचरी, धर्म पथ पर चले वाली, तो पत्नी पतनात त्रायत इति पत्नी, जे पति के पतन होय से बचबै। हमर जे धर्म है ताहिसँ हम भटक नहि जाए, हमर जे रास्ता है, लक्ष्य है, ताहिसँ भटक नहि जाए, और ओहिमे जे सहयोग करे हुनके नाम छनि पत्नी। जे पति के इज्जत के रक्षा करे, तो ई नहीं जो भजन पूजा नहीं केलथि हुनका एकदम ठोकि ठोकि के हुनका से भजन पूजा करावे, उठू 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 भजन करू, चलू चलू मंदिर पूजा कऽ लिअ, महादेव पूजा कऽ लिअ, भगवती के पातिर दै छनि, चलू भगवती के आराधना कऽ लिअ, अरे भगवान के नाम जप कऽ लिअ, ओ भेलथि असली पत्नी। आब कहियो नहि हमर व्रत मानिते नहि छथिन, मेला जायके लेल केना मानि जाइ छथिन, करवा चौथ में सिल्क साड़ी के लेल केना मानि जाइ छथिन, रंग बिरंग के गहना लेल केना मानि जाइ छथिन, से हमरा कहू। ई कहबनि तऽ नहि मानथिन। स्त्री के तऽ पूरा पावर छै, ब्रह्मा जी से बेसी पावर स्त्री के दऽ देलखिन भगवान। जना कह दे तना के मनेबियो बा, साम दाम दंड भेद जना हुआ, प्रेम से प्यार से दुलार से मलार से जना हुआ उनका अपना वश में कऽ के हुनका धर्म पथ पर चलाओ, तखने अहाँके स्वर्गादिक लोक के प्राप्ति हैत। के अहाँ धर्म कऽ लेबै और अहाँके स्वामी जी धर्म नहीं करते, दान की हेतै? हो स्वामी जे लोक जेथिन पत्नी के पाछू पाछू जाय पड़ै छनि ओते। सावधान, प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। अहाँ तऽ धर्म कऽ रहल छियै आ स्वामी धर्म नहि कऽ रहल छथि, जेबै कतऽ? जतऽ जेथिन तते। शास्त्र देख लियौ, अहाँके डरा नहि रहल छी। अब एहिसँ काजमे लागि जाउ, एहिसँ यदि नहि भजन कऽ रहल छथि तऽ भजन करो। अरे हिरण कश्यप सनक बर के कयादू अपना बर के मुंह से हिरण कश्यप के शत्रु नारायण के नाम लिया देलखिन 108 बेर, और वह रात में प्रहलाद जी महाराज गर्भ में प्रवेश कर गेलखिन। हिरण कश्यप एलखिन तपस्या कऽ, तपस्या भंग भऽ गेल रहे, कियाकि बृहस्पति तोता बनि के आबि कऽ कान लग में बैस के ओ जे भजन करैत रहथिन, ओम ब्रह्मणे नमः, ओ कान लग में आबि कऽ तोता कहै छै नारायणाय नमः, ओ कहै छनि ब्रह्मणे नमः। एक ठाम जे साँझ पराती एके बेर में हेबऽ लागो तऽ गीत के भास रहते, एकटा कहते पहली सा, तेसर कहते पचमी सा, ककरो क्यों रहते अस्तित्व। ओ अहाँके महाराज मूड गरम भऽ गेलै हिरण कश्यप के, कहलकै मार पहिले तोता के, तकर बादे हम भजन करब। अब तऽ मोन तऽ व्याकुल, जतऽ जाके बैसै छलखिन तोता कान लगबै, नारायण ओम नमो नारायणाय, ओ कहथिन ओम ब्रह्मणे नमः, ओ कहथिन नारायणाय नमः। नहि भेलनि कयल, वापस आबि गेलखिन तऽ कयादू पुछलखिन स्वामी एतेक जल्दी केना आबि गेलियै? 36,000 वर्ष तक तपस्या करे वाला हिरण कश्यप एक पैर पर, ओ हिरण कश्यप तुरंत आबि गेलखिन। स्वामी आइ के एते जल्दी आबि गेली? की कहू, शत्रु आबि गेल, तबाह कऽ देलक। की केलक? जहाँ की बैसलिए आ कहलिए ओम ब्रह्मणे नमः कि कान लगमे आबि कऽ हमर जे शत्रु छथि तिनकर नाम कह दू। कहलखिन नहि बुझलहुँ हम, अहाँके शत्रु बहुत रास छथि, की नाम, किनकर नाम? शत्रु तऽ बहुत छै, ब्रह्मा जी छथि, विष्णु जी छथि, शंकर जी छथि, देवराज इंद्र छथि, बहुत, कोन शत्रु के नाम से हमरा को सबसे प्रबल शत्रु जे छथि से तऽ के छथि प्रबल शत्रु? नारायण नारायण कहलकै। अच्छा कते बदमाश तोता रहे यौ, मारलो नहि ओकरा? तऽ मारे तऽ दौड़लियै, भागि गेलो। अच्छा कोनो बात नहि, बाद में चलि जाब, बैसू, अहाँके हम जलखै दै छी, भोजन दै छी, आ प्रेम से आराम करू, 5 दिन बाद में जायब। फेर अपन जल लऽ के एलखिन, जलखै लऽ के। स्वामी केहन ढीठ रहे हो, की कहैत रहे हो? हे नारायण नारायण कहैत रहे। ठीक है, बड़ बदमाश रहे। फेर जलखे देलखिन, भोजन करबै लए। फेर कहू तऽ केहन रहे हो जे नारायण नारायण अहाँ की करऽ लागल, केना केना कहलक हो। एवं क्रमे रातिमे सुतै काल तक कयादू हिरण कश्यप के मुंह से 108 बेर नारायण नाम के उच्चारण करवा दिलखिन और वह रात में गर्भाधान संस्कार भेलनि, प्रहलाद जी कोख में आबि गेलखिन। मने संतानो उत्पन्न करवा के तो पहले भजन कऽ लिअ, तखन संतान के उत्पन्न करू, नहीं तो ओहो गड़बड़ भऽ जाए, पता नहीं के आबि जाए, तकर कोन ठीक छै। तऽ भजन हरदम जरूरी छै, कोनो भी एकर समय निश्चित नहि छै भजन के लेल, इएह समय में भजन करबाक नहि, आ कखन प्राण छूटि जायत। तैं हर क्षण हर प्रतिपल भगवान के स्मरण करियो। भाय को भाय अनक आलस हो, भाय को भाय अनक आलस हो, नाम जपत मंगल दिशि दस हो, नाम जपत मंगल दिस दस हो। कहो कहाँ लगी नाम बड़ा, कहो कहाँ लगी नाम बड़ाई, राम न सकहि नाम गुण गाई, राम न सकहि नाम गुण गाई। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। कोनो खर्चा नहीं, कोनो मेहनत राधे नहीं, कृष्ण राधे कृष्ण कृष्ण बिना मोल के। राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। ताहि दुआरे पत्नी दिअ जे हमर हमरा पतन होइसँ बचावे। अर्गला स्तोत्रमे कहै छथिन ने, पत्नी मनोरमा देह मनोवृत्तानुसारिणी। पत्नी मनोरमा होयत, मनोरमा मने की होइ छै? मन के अनुसारे चले वाली, जे स्वामी के अनुकूल चलथिन हुनके नाम पत्नी छियनि, आ प्रतिकूल चलथिन तो पत्नी नहीं छथिन। पत्नी मने की? जे स्वामी के अहाँ देखे देबै विवाह में पाछू पाछू चलै छथिन, चलै छथिन कि हाथ पकड़ि के स्वामी आगू आगू चलै छथिन, छाया के भांति पाछू पाछू चलै छथिन ओ। और जखन धर्म करे के बेर होइ छै, यज्ञ करे के बेर, तऽ आगू भऽ जाइ छथिन लावा छिड़ियाबै काल में। ओ लावा छिड़ियेनाइ की छियै? लावा लऽ कऽ हवन होइ छै, कुल के वृद्धि के लेल, वंश के वृद्धि के लेल लाजा होम होइ छै, हवन छियै। जे जहिना लावा के वृद्धि होइत रहै छै, एतेक दियौ धान एतेक लावा विस्तार भऽ जाइ छै, तहिना हमर कुल के वृद्धि हुए, तहिना हमर स्वामी के धर्मक वृद्धि हुए। कन्यादान करै कला में बरक हाथ नीचा और कन्या के हाथ ऊपर होइ छै, लेकिन जाके पूर्णाहुति के समय एते मूर्धानंद देवो अर्तिम पृथिव्या वैश्वानर मृदाजात मगणिम, ओहि काल में कन्या गट्टा पकड़ि लै छथिन। पंडीजी कहै छथिन कनि बहि पकड़ि लियौ। बहि पकड़ै के तात्पर्य की छै? जे अहाँके हम हल्लुक नहि हेबऽ देब, धर्म करै के लेल अहाँके हम सम्हारि कऽ राखब, अहाँके मजबूत कऽ के राखब, धर्म के पथ पर अहाँके सदैव हम मजबूती से अहाँके संग ठाढ़ रहब। बर झुकै छथिन तऽ कन्या झुकि जाइ छथिन, बर बैसै छथिन तऽ बैस जाइ छथिन, बर उठै छथिन कन्या उठि जाइ छथिन। ई तात्पर्य छै महाराज। तऽ जे मन के अनुसारे चलैत एहन पत्नी दिअ। मनोवृत्तानुसारिणी, जे हमर अर्थ, जे हमर जीवन के आमदनी रहै ताहिके अनुकूल चले वाली, ई नहि ओकरा ओकर बर बड मानै छै, ई सब बात पतिव्रता नारी के लक्षण नहि छै। शिव महापुराण में पार्वती मैया के जखन दुरागमन हेबऽ लगलनि, विदागरी हेबऽ लगलनि, दुरागमन मने विदागरी, दुरागमन यद्यपि ओकर तऽ दोसर आगमन छै, लेकिन विदागरी जखन हेबऽ लगलनि तऽ ब्राह्मणी शिक्षा दे लेलखिन एकटा पार्वती मैया के, और ई शिक्षा दै छथिन ओतऽ ओकर बर बड मानै छै ओकरा। एकर अर्थ की भेलै? अहाँके अपन बर के अवहेलना कऽ रहल छियै ने, हमर बर बढ़िया नहि, ताहिसँ अहाँके पाप लागत, धर्म नष्ट भऽ जायत, लोक परलोक नष्ट भऽ जायत। ओतऽ ई कहबाक चाही हमर स्वामी जेहन छथि हमरा लेल ओ परमेश्वर छिया, पति ही परदैवतम। एहि भावना से मनोवृत्तानुसारिणी तारिणी, तारे वाली, वंश को उद्धार करे वाली, तारिणीम दुर्ग संसार, ये जे भयंकर संसार जे भवसागर छे, ये भयंकर दुर्ग मने किला के समान छे, ऐसे उबारे वाली तारिणीम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवा। ए भवसागर से उबारे वाली, कुल के पवित्र करे वाली स्त्री हमरा द दिया। भगवान गदगद भ गेलखिन। भगवान कहलखिन करदम जी, जे व्यक्ति के एहन भावना छै, ओ अपना लेल अहाँ नहि सोचि रहल छी, अहाँ समाज के चिंता है अहाँके। जखने स्त्री बढ़िया तऽ संतान बढ़िया। भगत सिंह केना बढ़िया? जे भगत सिंह के माँ बढ़िया ते ने भगत सिंह बढ़िया। चंद्रशेखर आजाद के माँ जे बढ़िया ते ने। वीर शिवाजी, वीर शिवाजी ओहिना नहि बनेलखिन, हुनकर माँ बनेलखिन हुनका। वीर शिवाजी के माँ जीजाबाई जखन पेट में शिवाजी रहथिन तो महाभारत के सांगो पांग ब्राह्मण पंडित व्यास करे के पूरा कथा सुनलखिन, महाभारत सुनलखिन, भागवत सुनलखिन, वाल्मीकि रामायण सुनलखिन, एहि पार से ओहि पार पूरा सांगो पांग। ताहि दुआरे वीर शिवाजी सनक योद्धा जन्म लेलखिन। तऽ माँ के कृपा जखन होइ छै तखने ने संतान ओहन होइ छै, संतान ओहि जोग। भगत सिंह कहने रहथिन अपना माँ से, जखन हमरा फांसी देल जाए तो एक तऽ अहाँ आयब नहीं हमरा देखै लए, और यदि एबो करब तऽ अपना आँखि से नोर नहीं खसायब जे लोग ई नहीं कहे जे भगत सिंह के my के आँखि से नोर खसि पड़लै। हमरा कष्ट है यदि अहाँके आँखि से नोर खसि पड़त। एहन योद्धा के जन्म देलखिन, ई देश के बलिदान सामान्य लाठी लऽ के नहीं देश से अंग्रेज चलि गेलै। कहलकै दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संतों ने कर दिया कमाल। ई बड़ा काल्पनिक गप सब, फेक गप सब छियै। चरखा चला के अंग्रेज एतऽ से नहीं भागि गेलै महाराज। एहि देश से अंग्रेज के भगाबै के लेल हजारों क्रांतिकारी हिंदू मुसलमान सिख ईसाई अपन प्राण के आहुति झोंकि देलखिन, तखन जाके देश के आजादी भेटल छै। और जकर सबके कतहु नामो निशान नहि रहै, से सब बाप दादा बनि कऽ बैस गेलै अहाँके जे हमही सबटा केलहुँ। हँ, ई देश एहन विचित्र छै जे भगत सिंह एहि देशके क्रांतिके जगबैके लेल ओ प्राणक आहुति जैन से देलखिन, असेंबलीमे जाकऽ बम फोड़लखिन। एहि दुआरे बम फोड़लखिन आ ओहि बम में ककरो हताहत नहि भेलै महाराज, तेहन बम बनेने रहथिन। केवल विरोध करबाक रहनि हुनका, देश में क्रांति जगेबाक रहनि, कियाकि एतुका लोक सुतल रहे। बाहर से अंग्रेज नहीं आयल रहे, अंग्रेज के संख्या बहुत कम रहे। इतिहास पढ़ियो, अपने एठुमका भगोरा गद्दार सब ओकर चाटुकार बन के तलवा चाटैत और अहाँके सेना में जाके भर्ती केने रहे। ओ सब एतुके लोग रहे कि और कतुका लोग रहे से हमरा को। चंद्रशेखर आजाद के विषय में के सूचना देने रहे? अंग्रेजक लोग कि अपने एठुमका लोग? अपने समाजक लोग खराब होइ छै, दोसर एठुमका लोग खराब नहीं छै। तो भगत सिंह तो क्रांति जगबे के लेल आहुति देलखिन आ ओहि स्वतंत्र भारत में भगत सिंह के आतंकी घोषित रहे। आतंकी वाला कलंक कनिए दिन पहले हटले ने। सुभाष चंद्र बोस के भगोरा घोषित रहे ने। तऽ ताहि दुआरे सुतल रहबै हम अहाँ, हमरा अहाँके तऽ केवल इंदिरा आवास चाही, हमरा अहाँके तऽ अंत्योदय चाही, चाउर गहूम नहि भेटल हमरा नहि देलक, हमरा सबके तऽ पेंशन चाही, एहिसँ बेसी मतलब है का? स्वार्थ लाग करही सब प्रीति, सुर नर मुनि जन की यह रीति। जे नेता आबि के धोती बैठ देलक, साड़ी बैठ देलक, ओकरा जाके वोट दऽ देलियै। लेकिन हमर देश के बचा के राखत कि नहीं राखत, हमर संस्कार संविधान सनातन के राखत कि नहीं राखत, ताहिसँ मतलब कहाँ है? ओहिसँ नहीं मतलब है। एतऽ एतुका लोक के कल्याण कहियो जीवन में नहीं भऽ सकै, कियाकि जाबे स्वयं नहीं सुधरते लोग, एतुका अध्ययन नहीं करते जाबे इतिहास के उल्टा के, ताबे लोग। संभाजी महाराज के 46 दिन तक औरंगजेब उनका देह के चमड़ा चमड़ा के काट के नमक भर देने रहे उनका। वीर शिवाजी के पुत्र संभाजी महाराज तो किए तो तू सनातन धर्म के त्याग करके मुसलमान धर्म अपना ले तो राम छोड़ देबो। कहलखिन स्वधर्मे निधनम श्रेय पर धर्मे भयावह। अपन देश के रक्षा करे के लेल अपन माटि के सर्वस्व एकर समर्पण करैके लेल हम प्राण अर्पण कऽ सकै छी, लेकिन अपन सनातन धर्मके त्याग नहि कऽ सकै छी। अहाँ सोचियौ कतेक कष्ट भेलनि हुनका। मरलाके बाद काटि के टुकड़ी काटि के कुकुरके खुआ देल गेलनि। अहाँके हुनका जीवैतमे जीह काटि लेल गेल रहनि हुनकर, और आँखिमे लोहाके सरिया भोगि देल गेल रहै। और ये देश में पढ़ायल जाइ छै जे बाबर ऐसा थे, ऐसे थे, औरंगजेब ऐसे थे, अकबर ऐसे थे। ऐसा कल्याण होय वाला छै यौ। गीता पढ़ायले नहि जेतै, रामायण पढ़ायले नहि जेतै बच्चा सबके। हम अहाँ की सोचै छी, ई तऽ पंडित जी के काज छियै। हम क्या धिया पुता कहबै चानन करे के लेल? हम क्या अपना बच्चा कहबै तुलसी में जल दै के लेल? हम क्या कहबै बच्चा के हनुमान चालीसा के पाठ करे के लेल? आ बाद में जखन दुर्मतिया एतै तखन पंडित जी कनि हाथ देखियौ, हमर बेटा के कनि टिपनि देखियौ। अरे पहिले से कह दियौ ने सिस्टर। ध्रुव जी महाराज के कतौ हाथ नहीं देखबऽ पड़लै, प्रहलाद जी कतौ हाथ नहीं देखबऽ पड़लै। अपना संतान के सनातन धर्म के जे प्रतिष्ठा छै, त्याग छै, तपस्या छै, तकर कम से कम जानकारियो तऽ दियौ भाई। तखन वीर शिवाजी सनक योद्धा सब जन्म लेते घर में। कम से कम बजबो तऽ करियो समाज में। मौन भऽ कऽ सब टीवी देख रहल छी, न्यूज पेपर देख रहल छी, पढ़ि रहल छी, चौक पर में चाय पी रहल छी, ताश खेला रहल छी, टाइम को वेस्ट कऽ रहल छी। एहिके अलावा समय ही नहीं। भगवान जे हमरा अहाँके मानव जीवन दिलथि है, ओकर सदुपयोग केना करबै हम से तऽ कहू। समाजके तऽ अलख जगबऽ पड़तै यौ। खाली जजमान सबके खूब तेल फुलेल लऽ के और ऐश मौज कऽ के अपन एना अपन टाइम पास करैत रहू। हैं, की कहै छै अहाँके, 80 मन धन पाबी, मंगनी के धन पाबी तऽ हँ, से वाला बात छै। प्रेम से कहियो राधे राधे। ताहि दुआरे जगबऽ पड़तै, कहऽ पड़तै अपना बच्चाके, अपना पोताके, धिया पुताके घरमे सिखबऽ पड़तै, बौआ तू भागवत पढ़िह, जीवनमे कहियो एक बेर रामचरितमानस पढ़ि लिअ, हनुमान चालीसाके पाठ करू बौआ। अरे बच्चामे देखियौ, छोट बच्चा दादी माँ पूजा करै लए जाइ छथिन तऽ अगरबत्ती लऽ कऽ दौड़ैत रहै छै, घंटी हमही बजेबो। लेकिन आखिर की कारण छै जे 5 वर्ष के बाद ओकरा नफरत भऽ जाइ छै ओहि चीज से? जे अहाँके कहऽ पड़ैए बौआ गोर लगी, तैयो गोर नहि लगै छै। छोट रहै छै तऽ 32 बेर दंडवत प्रणाम करै छै ओ, लेकिन जा कि पैघ भेलै ओ, तऽ आखिर की भेलै कारण जे बिसरि गेलै, से हमरा कहू। बच्चामे तऽ चानन बड़ा प्रेमसँ करै छै, बादमे किया नहि? किया तऽ हम ओकरा ओहिसँ भगबै छियै, छोड़, तोहर काज नहि छियै। मात पिता बालक ही बोलाबई, मात पिता बालक ही बोलाबई, उदर भरे सो धर्म सिखाबई, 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 मात पिता बालक ही बोलाबई, मात पिता बालक ही बोलाबई, उदर भरे सो धर्म सिखाबई, उदर भरे सो धर्म सिखाबई। उत्तरकांड में गोस्वामी बाबा कहै छथिन, संसार में कलयुग में माय बाप बच्चा के बजेथिन, कहथिन बौआ उतनी पढ़ा जैसे पैकेज बढ़िया भेटता, ओ डिग्री ला जैसे रुपया बेसी से बेसी तोरा हेता। या ने सिखायल, बौआ ई वाला सब्जेक्ट पढ़ि ले तऽ बढ़िया तोरा नौकरी भऽ जेतै। नौकरी नौकरी, ओहिके पाछू सब नौकरी कऽ लिअ। उदर भरे सो धर्म सिखाबै, लेकिन ई नहि जैसे आत्म कल्याण ओ जरूरी छै, अर्थ जरूरी छै, लेकिन पहिले धर्म जरूरी, तखन अर्थ, तखन काम, तखन मोक्ष। पहिले धर्म जरूरी छै, कियाकि लोक परलोक के यात्रा तऽ वएह करतै असगरे। अहाँके धिया पुता जे भटकि जाय, नरक में चलि, अहाँके नीक लागत? अहाँके कल्याण भऽ जाय, अहाँ स्वर्ग में, और अहाँके बच्चा रहतै नरक में, अहाँके नीक लागत? तऽ बचपन से अहाँके दायित्व है जे अपना बच्चा के कम से कम इतनो तऽ सिखा दियौ, बौआ दुर्गा दुर्गा एकोटा श्लोक रटि ले, भागवत के एकोटा श्लोक रटि लिअ, रामायण के एकोटा श्लोक रटि लिअ, रामचरितमानस के एकोटा श्लोक रटि लिअ। अरे नहीं पूरा हनुमान चालीसा तो एक पाती सिखा दियो ने, जय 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 हनुमान गोसाई, जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई, कृपा करहु गुरुदेव की नाई, कृपा करहु गुरुदेव की नाई, कृपा करहु गुरुदेव की नाई। हनुमान चालीसा तऽ छोड़ि दियौ महाराज जी, अगर एक चौपाई जय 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 हनुमान गोसाई कृपा करहु गुरुदेव की नाई, एतनो बच्चा अगर रोज रटि ले 10 बेर पाठ कऽ ले तऽ हनुमान जी के विशेष कृपा ओहि बच्चा पर भऽ जाइ छै। कृपा करहु गुरुदेव की नाई। ओकरा सिखेबियौ, तुलसी में जल तोरा देबऽ पड़तौ, मंदिर जाए तो बट वृक्ष के परिक्रमा करऽ पड़तौ, पीपल वृक्ष के परिक्रमा करऽ पड़तौ, ई सब सिखबऽ पड़तै बच्चा के। ताहि दुआरे हे भगवान एहन पत्नी हमरा दिअ। भगवान कहलखिन हमर मन गदगद भऽ गेल, हे करदम जी अहाँके पुत्र बनि कऽ हम जन्म लेब। एहन जे व्यक्ति के भाव छनि हुनकर बेटा बनेल हमर मन ललैत रहे। भक्तमाल में एकटा त्रिलोचन जी महाराज के कथा छनि। भक्तराज त्रिलोचन जी समर्थ गुरु साक्षात रामानंद आचार्य जी महाराज के, रामानंद भगवान के वो शिष्य रहते त्रिलोचन जी महाराज, कबीर दास जी महाराज के गुरु भाई। एतेक भक्ति करैत रहथिन ओ, भरि गाम घुमैत रहै छलखिन, जतऽ महात्मा भेट जाए जबरदस्ती गाम पर आनि लै छलखिन, कनि पंखे तऽ पाबैए पड़त अहाँके, कनि बाले भोग पाबि लियौ, एतेक आदर करै छलखिन ओ। हुनकर आदर भक्ति देख कऽ भगवान नौकर बनि कऽ हुनका एहिठाम आयल रहथिन, जेना उगना एलखिन तहिना, कियाकि हुनका बेटा रहै नहि, तऽ दुनू प्राणी अपन खूब प्रेम से महात्मा सबके सेवा करै छलखिन। लेकिन बूढ़ भेला पर दिक्कत होबऽ लगलै, तऽ मोनमे भाव भेलनि जे एकटा जे कोनो नौकर भेटतै, दरमाहा दैतियै, काज करितै, की काज, तऽ सबटा वस्तु छैहे हमरा एहिठाम, मैनेजर बनि कऽ खूब महात्मा सबके कीर्तन भजन पंगैत करेबतै। भगवान प्राते भने अंतर्यामी नाम के एकटा बच्चा कारी खटखट छोरा रोड पर टहलैत रहे। अंतर्यामी देखलखिन त्रिलोचन जी, बच्चा की बात, किछु हरा गेल, रोड पर जे घुमि रहल छी इम्हर सिम्हर? नहीं बाबा, नौकरी के खोज में घुमि रहल छी, नौकरी खोज में। अच्छा की सब अभी अहाँके? जे काज करा ली, जे काज करा ली। महात्मा सबके सेवा कैल है, ए ई तऽ हम तऽ सब दिन तऽ इएह काज केलहुँ, ई काज किया ने कैल है, सब दिन तऽ इएह केलहुँ, एहिसँ पहिले फल्लाँ महात्मा लगमे रहै छलहुँ, एहिसँ पहिले फल्लाँ महात्मा लग। गत कऽ गेलखिन ताहि दुआरे घुमि रहल छी। आओ बजेलखिन, कनिया कहलखिन देखियौ भगवान कतेक सुन्दर एकटा बच्चा दऽ देलथि, की नाम छी अहाँके? अंतर्यामी। हा हा, नामो बड़ सुन्दर है, अंतर्यामी। दरमाहा कते लेबै? कहलखिन सरकार दरमाहा जे इच्छा हुए दऽ देबै, लेकिन हमर शर्त है हम भोजन रोटिए टा करै छियै, भात नहि पबै छियै, ताहि दुआरे हमरा लेल रोटीके व्यवस्था कयल जाय, और हम दोसर के हाथ से नहीं खेबै, अहाँके गृहिणी बना कऽ दै तऽ वएह खेबै। दोसर एकटा और बात, नजर नहि केओ लगाबै जे बड़ खाइ छै, से यदि केओ कुचेष्टा कऽ देलक हमर भोजनके, ओहि दिन हम भागि जायब। कहलखिन नहि नहि, अहाँके नैर क्या लगेतै? तऽ भूख लगै छनि भगवानके बेसी। ओ बाल भोग 4 बजे भोरमे हेबाक चाही, मंगला आरतीमे भोरे भोर एकदम 6 बजे भगवानके बाल भोग, 8 बजेमे ओहिसँ कनि नमहर भोग, 12 बजेमे राज भोग, हैं शयन भोग, संध्या आरती भोग, रातिमे फेरो भोग। तऽ 5 बेर 6 बेर भगवानके नियम से यदि लागनि तऽ 6 बेर कम से कम भगवानके भोग लगै छै। हम सब तऽ चीनिये पर अपन खेप लै छी, एकटा डिब्बामे फुलतोड़ामे चीनी आ एकटामे चाउर। आहा क्या बात। अपना एहिठमका लोक तऽ ततेक बुधियार छै, ई बुद्धि भगवान पता नहि बृहस्पति जी आबि कऽ देने छथिन सब। एगो डिब्बामे चाउर और एकटा डिब्बामे चीनी, इएह भऽ गेल अहाँके सबटा। बाबा के पूजा हो चाहे भगवती के पूजा हो चाहे भगवान के पूजा हो, चाउर चीनी पर खेपा जाइए हमरा सब। हाँ। और से डिब्बा कोनो नम्बर एते टा के नहीं रहै छै, 10 ग्राम 20 ग्राम हटि जाओ एते टा के छोटकी डिब्बा, और वह पर सब पात पर ते 5 ठाम देथिन, एक ठाम नहीं देथिन, कनि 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 सब ठाम जा रहे स्थिति रहै छै। भगवानो सबके आश्चर्य लगैत हेतै। तऽ अंतर्यामी सेवा करऽ लगलखिन बड़ा प्रेम भाव से, खूब कीर्तन भजन होइ छै, पंगत भंडारा होइ छै, रातिमे चरण दबबै छथिन और गृहस्थनी अपन रोटी बना दै छथिन, लेकिन खाइत भगवानके भूख लगै छलनि बेसी, 3-4 बेर खा लै छलखिन। एक दिन ओ हुनकर अंगना वाली त्रिलोचन जी महाराज के धर्म पत्नी से उतरबाई टोल में रहतीन एकटा सखी बहिन पा, आ दक्षिणबाई टोल में घर रहे, तो उतरबाई टोल गेलखिन ओ सखी के भेंट करे के लेल। तो सखी कहलखिन जे बड़ा दुब्बर देखै छी अहाँके हम, एहिसँ पहिले जे आयल रही एक महीना पहिले से हरियर छलहुँ एकदम दुबर देख रहल छी। नहि नहि अहिना ठीक है, नहि नहि किछु भऽ रहल लगैए। कहलखिन हैत कि महात्मा जी एकटा चेला के आनि लेलखिन, ओ चेला के नौकरी देलखिन, ओ सबटा काज करै छै लेकिन खाइ छै 4 टाइम रोटी, रोटी बेलैत बेलैत कमजोर भऽ गेल। आ भगवान तऽ शर्त करेने रहथिन जे हमर भोजन के केओ दूसै नहि, कुचिष्टा नहि करै, निंदा नहि करै। भगवान पाप अलक्षित भऽ गेलखिन। आब तऽ एतनी दिन में तते प्रेम भऽ गेल रहनि त्रिलोचन जी के, जेना उगना के वियोग में विद्यापति जी पागल भऽ गेलखिन तहिना त्रिलोचन जी पागल भऽ गेलखिन। हमर अंतर्यामी कतऽ चलि गेल? पूरा गाम घुमि घुमि ताकै छथिन लेकिन कतौ नहि। अन्न जल के त्याग कऽ देलखिन। धर्म पत्नी से पुछलखिन, मोन पड़लनि अंतर्यामी कहने रहे जे हमर भोजन के केओ नजर नहि लगाबे, तैं भगवान के पर्दा लगा के भोजन करायल जाइ छै। कहलखिन हम तऽ अंतर्यामी के तऽ नहि किछु कहलियै, हाँ अपन सखी बहिन पा उतरबाई टोल गेल रही, ओतऽ तऽ हमही दुनू गोटे रही, दोसर तऽ केओ रहे नहि। तखन अनुभव भऽ गेलनि जो साक्षात भगवान छलथि। अंजल के त्याग कऽ के पड़ि रहलखिन जे अहाँके बिना आब हमर जिंदगी नहि। भगवान आकाशवाणी देलखिन जे अहाँके प्रेम भक्ति के कारण हम अहाँके शिष्य चेला बनि के आयल रही। प्रेम का भूखा हूं मैं, प्रेम ही बस सार है, प्रेम से मुझको भजे तो बब से बेरा पार। राम ही केवल प्रेम प्यारा, जान लेहु जो जान निहारा। सब नहीं बुझ सके है प्रेम, भगवान का केवल प्रेम प्रिय है। राम ही केवल प्रेम प्यारा, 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 जान ले जो जान निहार, जान ले हो जान निहारा। करुणा में रघुनाथ गोसाई, करुणा में रघुनाथ गोसाई, बेगी पाई है पीर पर, राम ही केवल प्रेम प्यारा, राम ही केवल प्रेम प्यारा। तो भगवान तो एहन छथि जे भगवान तो नौकर बनि कऽ आबै लए तैयार छथि। हम अहाँ तऽ बेटो नहि बनबै छियै, हम अहाँ तऽ अपन इष्ट नहि बनबै छियै, हम अहाँ तऽ अपन मित्रो नहि बनबै छियनि, ओ तऽ हरेक चीज बनै लए तैयार छथिन। जब नौकर बनि सकै छथिन तऽ अहाँ सोचियौ ओहियोसँ नीचा किछु होइ छै? की नहि बनि सकै छथिन महाराज? भगवान कहलखिन हम पुत्र बनि के आयब। मनु जी महाराज अपन बेटी बेटी देवहूति से करदम जी के विवाह करा देलखिन है। कतऽ करदम जी बाबाजी, फक्कर बाबाजी महात्मा, जंगल में रहे वाला, विष्ठा कौपीन बलकल वस्त्र धारण करे वाला, और कतऽ राजकुमारी भारत वर्ष के हजारों दास दासी, और ओ राजकुमारी विवाह केलखिन करदम जी से। किया तो धर्म से पैघ महाराज भोग भोग के नमहर नहीं कहल गेलै हैं। भोग रोग सम भूषण भारू। हमरा अहाँके यदि रोग भऽ रहल है तो बुझू एकर अर्थ छै हम भोग कऽ रहल छी तें रोग भऽ रहल है। रोग किया होइ छै? अपने मने रोग होइ छै। बानरो के देखलियै रोग होइत, बानर के देखलियै रोग होइत। बानर बड़ा लिमिट से पानि पीबै छै, बड़ा लिमिट से अन्न ग्रहण करै छै, बड़ा सिस्टम से भोजन करै छै। जानवर से पशु पक्षी से राति भऽ गेला पर में चिड़ै चुनमुनी अन्न के त्याग कऽ दै छै, नहि खाइ छै, और एकदम समय पर सुति रहल, समय पर उठि गेल। सबटा सिस्टम एकदम कंप्लीट छै जानवर सबके। लेकिन हम मनुष्य छी तऽ हम जानवरों से बदतर भेल जा रहल छी। ताहि दुआरे हमर की कहते नहि तऽ अहाँ देख लियौ महाराज, यदि अहाँके विश्वास नहि हुए एहि बातके तऽ अहाँ हमरा कनि भजिया के देखाउ जे अपना देशमे 250 वर्ष पूर्व एतऽ कतहु हॉस्पिटलो रहै एकोटा। देखाउ तऽ कनि। 250 वर्ष पूर्व भारत देशमे हॉस्पिटल रहै कतहु? डेग डेग पर गुरुकुल छलै, लेकिन हॉस्पिटल नहि छलै कतहु। घरे घरे डॉक्टर छलखिन हेँ। अहाँके जे रसोई घर अछि ने, ओहिमे दवाइके खजाना भरल है। हल्दी की छियै? दवाइ छियै। धनिया की छियै? दवाइ छियै। जीर की छियै? दवाइ छियै। सौंफ की छियै? दवाइ छियै। मंगरैल की छियै? दवाइ छियै। मेथी की छियै? दवाइ छियै। एक एकटा चीज, तेजपत्ता की छियै? दवाइ छियै, औषधि छियै एकर नाम। अदरक की छियै? दवाइ छियै। मिरचाइ की छियै? दवाइ छियै। कच्चा कचका मिरचाइ खाय वाला कान बहिर नहि भऽ सकैए, लेकिन जाबे झोंका नहि पड़तै, जाबे फोड़न नहि ऊपर से पड़तै, स्वाद केना है? जी तऽ लहलह करैत रहै छै हरदम। ताहि दुआरे ई गैत छै। नहि तऽ जे कचका मिरचाइ खाय तकर कान। आब एकर अर्थ ही नहि जे आब हमर बलराम जी जकाँ पाँच पाँचटा दैत रहबै। एक बलराम जी एक बेर सुनि गेलै अहाँके जे सूरत में जानी रहे जे एना एना कहलखिन गुरुजी, अब ओहि दिन से अहाँके मिरचाइए भजिए नहि पीड़ित रही। ओकरो तऽ दवाइ छियै ने, तऽ दवाइ तऽ लिमिट से हेतै। एसिडिटी आइ काल्हि लोकके भऽ रहल छै, जीर धनिया एहिसँ नमहर एकर दवाइ नहि छै। मिश्री मिला दियौ, जीर धनिया के पाउडर बना के राखि लिअ और भोजन के उपरांत, रातिक भोजन के उपरांत चाहे भोरक नाश्ता के उपरांत दऽ दियौ एक चम्मच, देखियौ अहाँ कमाल चमत्कार। आइ हिंदुस्तान में डेग डेग पर केवल हॉस्पिटल और केवल डॉक्टरे छथिन। मच्छर से बेसी डॉक्टर भऽ गेलै, एते मच्छरो नहि छै तते डॉक्टर, तते दवाइ, नया नया अनुसंधान, डब्ल्यू एच ओ के अनुसंधान, आ तहिना रोगक वृद्धि। दवाइ खाइत रहू, रोग ओहिना के ओहिना है, मुक्त नहीं है। बीपी के दवाइ खाइए पड़त, शुगर के दवाइ खाइए पड़त, तऽ तखन मुक्ति की भेलै से हमरा कहू। लेकिन जखन आयुर्वेदिक सिद्धांत रहे तो जड़ि से ओकरा समाप्त कऽ दै छलै। हमरा अहाँके ट्रस्ट नहि और हम ओहि विषयके अध्ययन नहि करबै। तऽ देवहूति महारानी सेवा करै छथि स्वामीके। केना सेवा करै छथि? नित्यम पर्यचरत प्रीत्या भवानी भवम प्रभुम। आइ काल्हि यदि एहि तरहक बियाह भऽ जाउ ने तऽ बेटी सब आंदोलन कऽ देतै घरमे, हमरा से बिना पूछने हमर बियाह ठीक कऽ देलै। देवहूति राजकुमारी छथिन, तिनकर विवाह महात्मा से भऽ रहल छै। विवाह होइत देरी जहिना ओ छथिन तहिना स्वरूप धारण कऽ लेलखिन। धर्मशास्त्र कहै छथिन जे स्वामी जाहि परिस्थितिमे रहैत, पत्नीके वएह परिस्थितिमे रहबाक चाही। स्वामी खेतमे खटि रहल छथि घामे पसेने और हम श्रृंगार कऽ के घरमे बैसल छी। स्वामी स्वामी सामने में छै तऽ कुजरनी जकाँ बनि कऽ घुमि रहल छी घरमे। आइ काल्हिके परम्परा भऽ गेलै हँ, घरमे बर तऽ ड्रेस रहत कुजरनी वाला, आ बर चलि जाओ तऽ तखन मेकअप कऽ के मेला घुमै लए विदा भेला। ई जे अहाँके श्रृंगार है से ककरा लेल श्रृंगार है से हमरा कहू अहाँ। ई श्रृंगार अहाँ ककरा लेल कऽ रहल छी? अहाँ अपना स्वामी के लेल कि संसार के देखबे के लेल से हमरा? ई जहाँ श्रृंगार देख रहल छी से कथी कथे द्वारे ने आब तो भोर में भेंट करू तऽ हमरा रहै छी हरदम। ई ई हमर स्वामी के लेल छनि। कथा भऽ रहल छै, ठीक छै भाई, अहाँके नहि नीक लागत भरि लेलक। उल्टा भऽ गेलै परंपरा। तहन कहते लोग बड़ हमरा मानिते नहि। भाई तऽ बर के सामने में तऽ अहाँ किदन रूप बना के पिशाचनी बनि के घुमि रहल छी घर में, ओहिसँ बढ़िया तऽ नौकरानी रहै छै घर के। से से ड्रेस आबि गेलै आइ काल्हि, और स्वामी जखन चाहे तऽ हुनकर कोनो मान आदर नहि। भगवान जखन महाभारत के युद्ध में रहतीन तो द्वारका में 16,108 राजकुमारी एकोटा सुंदर कपड़ा नहीं पहिरलखिन, केओ गहना नहीं पहिरलखिन, केओ श्रृंगार नहीं केलखिन। जाकि शंख बजले, मुख्य द्वार पर सूचना एलै जे महाभारत युद्ध भऽ गेलै आ द्वारकाधीश आबि रहल छथि, तऽ आधा घंटा के भीतर 16,100 राजकुमारी महारानी सज धज के भगवान के सामने में तैयार। लिखल छै मूल में, देखियौ ने। ताहि दुआरे आदर्श पतिव्रता धर्म एहि भारत देश में जते भेलै से दोसर ठाम नहि भेलै। महाभारत पढ़ियौ, ई धरती के के उठेने छै? तऽ कहलखिन गौ माता, वेद भगवान, वेद पाठी ब्राह्मण, संतोषी व्यक्ति, दानी व्यक्ति। गोसु विप्रेषु वेदेशु, गौ माता, वेद भगवान, ब्राह्मण देवता, संतोषी व्यक्ति, दानी व्यक्ति। और पतिव्रता नारी एहि धरती के उठेने छथि। अगर पतिव्रता नारी नहीं रहते तो धरती तहस नहस भऽ जेतै। ओहि धर्म के पालन करे ला त्याग करऽ पड़तै कि नहीं करऽ पड़तै से हमरा कहू, त्याग करऽ पड़तै कि नहीं? बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो बूढ़ पुराण के देखबे ने वहां हुनकर एकदम मस्तक झापल रहत, हरदम झापल रहत हुनकर। अपना ठुंगा बूढ़ पुराण के नव लोग के विचारे नहीं रहे छै, हटि जाइ छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। एहि तरह सेवा केलखिन महाराज। जना पार्वती मैया सेवा करै छथिन भोला बाबा के, एतेक सेवा केलखिन आ इमर स्वामी आँखि मुनि के बैस गेलखिन चतुर्थी के प्रात, तऽ कैक वर्ष तक आँखे नहि खोललखिन। एहन बर के तऽ लोग त्याग पत्र दऽ के विदा भयत नहि है जे बर तकिते नहि हमरा दिस। कैक वर्ष तक नहि तकलखिन अपना पत्नी दिस। आ जाहि दिन आँखि खुजलनि तऽ अंगना में देखलखिन एकटा मैल कुचैल कपड़ा पहिरने, केस जटा जूट, अंगना बहारे। देवहूति महारानी के देख कहीं से नोर फैस नोर खसि पड़लनि। कालेन भूयसाम श्यामाम कर्षिताम व्रतचर्या प्रेम गदगदया वाचा पीड़ित कृपया ब्रवीत। एतेक गदगद भऽ गेलखिन, आँखि से नोर बहि गेलनि जे हम एतेक भाग्यशाली छी जे भगवान हमरा एहन पत्नी देलथि। कहलखिन हे देवहूति महारानी, तुष्टो हम अद्य तब मान विमान दाया, अहाँ अपन तपस्या से हमरा प्रसन्न कऽ लेलहुँ, मांगू की चाही अहाँके? शुश्रूषया परमया परयाच भक्त्या। अहाँके हजारों दास दासी भोजन करबै छलै रोज, हजारों दास दासी स्नान काल में दासी अहाँके रहै छलै, कपड़ा लेने ठाढ़ रहै छलखिन हजारों दासी। आयो एकोटा केओ छनि हुनका? असगर कऽ रहल छथिन, बाजू की ले? तऽ महाराज हरेक स्त्री के मनोकामना रहै छनि जे हम जननी बनी, माँ बनी, संतानवती होए। एहि कामना सब स्त्री के रहै छनि, कियाकि तखने हुनकर प्रतिष्ठा समाज में बढ़ै छनि। तऽ संतान के कामना केलखिन हेँ, सामने बिंदु सरोवर रहे, ओहिमे स्नान करेलखिन और ओहिमे अप्सरा सब रहनि से हिनका श्रृंगार केलकनि। मोने मोन सोचै छथिन देवहूति जे संतान के लेल तऽ कहि देलियनि, घर तऽ छैहे नहि, गाछक नीचा में रहती रहनि की गाछक नीचा में सेवा पूजा करैत रहती, तो घर तो चाहिए ने, संतान के रखबे कतऽ? तो मोन में कामना रहे न सरोवर में स्नान करे काल में जाकि बाहर निकलखिन तो करदम जी अपन योग बल से एकटा कामक नाम के विमाने के प्रकट कर देलखिन। विमानम कामगम छत्तस बर्हेवा विरची करत प्रियाया प्रेमण विच्छन करदमो योगमा स्थित। हमरा केवल डिमांड से मतलब रही, हम सेवा करी नहीं करी तैसे नहीं मतलब, हमर मांग पूरा हेबाक चाही, मांग भरो सजना। ओ एक दिन एतऽ से एतऽ तक मांग के भरै छथिन अहाँके, ओ कहियो भरिते नहि छै, से मांग छी अहाँके, हमारी मांगे पूरी। हाँ? ई मांगे छियै ने, ई सीध जे फाड़ल जाइ छै एकरा की कहै छै? मांग। एकरा भरलहुँ, ई भरैत रहू, कहियो अहाँके जीवन में भरत नहीं। लेकिन अपन सेवा केला के बाद देखियो प्रियाया प्रियमण विक्षण अपन पत्नी के हुनकर कामना के पूर्ति करे के लेल कामक विमान के प्रकट केलखिन। ओहि विमान में 1000 भवन छै, अलग अलग हजारों दास दासी, सरोवर छै, उद्यान छै, रंग बिरंग के भोजन सामग्री, सुख सामग्री, श्रृंगार सामग्री, एहन अद्भुत ओ घर छै जे अपने मुने उड़ि जाइ छै आकाश में। स्वर्ग लोक, चंद्र लोक, नक्षत्र लोक, पितर लोक, ऋषि लोक, ब्रह्म लोक, माने जत्ता मोन में कामना भेल ओ घर विमान उड़ि रहल छै। 100 वर्ष तक घुमेलखिन अपना पत्नी के, 100 वर्ष तक। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। शांत सरस भीष्मस्ता शतानि दश कन्यका। अद्भुत ओ विमान, अद्भुत ओ महाराज, ओकर सुंदरता छै। और ओहिमे घूमैत घूमैत से हिनका 9टा बेटी भऽ गेलै। विभज्य नवधात्मानम, 9टा बेटी देलखिन हेँ। और बेटी सब के सब छथिन? अनुसुईया, अरुंधति, ख्याति, कला, ई 9टा एक से एक पतिव्रता नारी जे जगत में भेलखिन। अनुसुईया सनक बेटी भेलै, अरुंधति जी सनक बेटी जे सप्तऋषि मंडल में जिनकर प्रधान स्थान छै, 7टा ऋषि के संगे अरुंधति बैसल रहै छथिन। वशिष्ठ जी के धर्मपत्नी भेलखिन आगू जाके। एहन एहन स्त्री भेलनि हिनका। और अंत में लोके कपिल इत्याख्याम गंताम ते कीर्ति वर्धन, हिनकर वंश के कीर्ति के बढ़वे के लेल भगवान कपिल के अवतार भऽ गेलनि हिनका कोख से। बोले ब्रह्म से कपिल भगवान की जय हो। कपिल भगवान के जन्म भेलनि। करदम जी हाथ जोड़ के शरण में एलखिन, हे नाथ हम तऽ पापी छी, अहो पापच्यमाना नाम निर्ये स्वैर मंगले, हम तऽ कामासक्त छियै, गृहस्थी में ओझरायल छी जीव, गृह कार्य नाना जंजाल, अहाँके भजन नहि करै छी कखनो, हम अहाँ करै छी कम, डंका पीटै छी बेसी, महात्मा सब करै छथिन बेसी, कहै छथिन हम कम करै छी, किछु नहि करै छी, हमर कल्याण केना हैत से हमरा कहू, हमरा लेल की आदेश है से कहू। कहलखिन अहाँ जाओ संन्यास धारण करू आ जाओ भजन करे ले जाओ। अच्छा भगवान तो रहबे करथिन ओतऽ, भगवान तो छलखिन नहि, तहन किया पठबै काज भजन के लेल? तो भगवान के दर्शन से उधार नहीं हेतै, भगवानक भजन से उधार हेतै। ओहि कोटा के पूरा करबाक छै, कर्जा के पूरा करबाक छै। बात बुझि रहल छियै ने? कर्जा के तऽ रुपैये ने पूरा करतै। ओ कर्जा जे लेने छियै ओ तऽ गप देलासँ नहि ने हेतै। सुइत जे लेने छियै ककरो से तऽ ओ तऽ टैक्स सेहो देबऽ पड़त, मूर सेहो देबऽ पड़त। तऽ भगवान से कर्जा लऽ के आयल छियै। ई कर्जा वाला शरीर मानव शरीर है और ई मानव शरीर के कर्जा की छियै, केना चुकता हेतै? तऽ भजन कऽ लिअ, भऽ गेल, चुकता भऽ गेल। भजन कऽ लिअ, ओतनी में चुकता भऽ जायत। ताहि दुआरे ओ चलि गेलखिन सन्यास धारण कऽ के जंगल भजन करै लए। अब घर में देवहूति महारानी। आब देखियौ माया। अच्छा एकटा बात अहाँ सबसँ पूछै छी प्रेम से, माया बेसी पुरुष को होइ छै कि बेसी स्त्री के, से हमरा कहू। माया ककरा पकड़ै छै? पुरुष के ने? ककरा? स्त्री के। किया पकड़ै छै से कहू? माया छथिन तै माया पकड़ि लै छै। केहन दुनिया छै बाबा। देखियौ अपना नैहर में जखन रहै छथिन बेटी, एतेक रास परोपट्टा रहै छै अहाँके, सबटा धन संपत्ति, ओहिसँ बेटीके मोह नहि होइ छै। ओकरा अपन कनि खींच के अपन छोड़ैए लोक, एक दिनमे दुरागमन होइ छै, बन जाइए सासुर। ओतऽ जाइत देरी एते माया कतऽसँ आबि जाइ छै? ई तऽ बरके दरमाहा हमर छी, आब हमरासँ बिना पूछने नहि चन्दा दऽ सकै छी अहाँ, नहि फला ठाम जा सकै छी, नहि बहिनके दऽ सकै छी, नहि भागिनके दऽ सकै छी, नहि मायके दऽ सकै छी, नहि बापके दऽ सकै छी, हमरा बिना पूछने। आब कहू भरि दिन खटै छै बर, आ ओहि वेतन पर अधिकार भऽ गेलै, सर्वस्व अधिकार भऽ गेलै स्त्रीके। किया? लेकिन तऽ जैनसँ माया पोसै छियै, जैनसँ अहाँ अपराध कऽ रहल छी, जैनसँ अपना बड़ोके अपराध करा रहल छी। प्रेमसँ कहियो राधे राधे। राधे राधे। आँय? ओतुक्का मायाके छोड़ैमे टाइम नहि लागल, आ जे नहि है तकरा अपन बुझि कऽ, अधिकार बुझि कऽ माया जैन से कपार पर लऽ कऽ, टेंशन लऽ कऽ, माइग्रेन कऽ कऽ, तऽ ब्लड प्रेशर कऽ कऽ, अपनो माइग्रेन बड़ो के माइग्रेन बढ़ेलक, अपनो बीपी बड़ो के बीपी बढ़ेलक। ओ बेचारा कतऽ जेतै? इम्हरो से कटा रहल है, इम्हरो से कटा रहल है। बिलाड़ि के भेटलै रोटी, बानर कहलकै हम पंचायती कऽ देबो। दूटा बिलाड़ि झगड़ा करैत रहे एकटा रोटी के लेल। कहलकै ला हम तुरंत तराजू ला, तोड़ि के देलकै। एक दिस देलकै अहाँके 45%, एक दिस 55% दऽ देलकै। कहलकै ओ तऽ भारी भऽ गेलो। फेरो फेर ओकरा खेलकै तोड़ि के। आब जे तोड़लकै तऽ 10% तोड़ि लेलकै, 5% ने तोड़तै ओहिमे से। इम्हर फेर भऽ गेलै हल्लुक, इम्हर भऽ गेलै भारी, फेर ओहिमे से तोड़लकै 10%, फेर इम्हर से 10%। होइत होइत किछु नहि बजलै। दुनू बिलाड़ि अपन ओहिना। वएह गीत छै अहाँके घरक पुरुष सबके कतौ के नहि है। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। दुनू दिस से अहाँके गोली तन्ने रहै छै राइफल लऽ के। के बुझत गप के, के दर्द बुझत? घायल की गति घायल जाने जो जिन घायल हो। ओ वएह व्यक्ति बुझि सकै छथि जे घायल हेता। प्रेम से कहियो राधे राधे। आब जाकि देखियो जे अपन जोग बल से विमान के प्रकट केलखिन, हुनका मोह नहीं धेलकै, चलि गेलखिन भजन करे ले। आ देवहूति महारानी हिनका माया पकड़ि लेलकै। तम त्वागताहं शरणं शरण्यम स्ववृत्ति संसार तरो कुठार जिज्ञासयाहं प्रकृते पुरुषस्य नमामि सद्धर्म विदा वरिष्ठ। देखियो, बेसी अधिकार वर्चस्व के स्थापना करबे तो ओ टेंशन एक दिन अहूँ के शांत कऽ देत। बेसी माथा पेची करबे ने तो अपन नींद खराब है, दोसर के किछु नहीं हेतै। अहाँके ई जे अहाँ चाहबै जे हम मालिक बनि जेबै जबरदस्ती, तो ओहिसँ हुनका हम अशांत कऽ देबै, नहि, अपनो अशांत रहबै अहाँ। दोसर के निंदा कुचेष्टा कऽ के ओ तऽ अशांत हेबे करतै, स्वयं अहूँ अशांत रहबै। देवहूति महारानी वर्चस्व के स्थापना केलखिन। ई हमर घर छी, ई हमर दासी छी, ई हमर बर के बनायल घर छी। और एक कारण हुनकर अपने भजन कीर्तन छूटि गेल। जिनकर बेटा भगवान, आ ओ जखन भजन करे लए बैसै छथि तऽ ध्यान रहै छनि ओ नौकर पर में कहीं लऽ के नहि तऽ भागि जायत। भजन कयल नहि होइ छनि। भगवती घर में छी आ ध्यान एहि अंगना में तऽ गहूँम देने छियै, केओ लऽ के नहि छै, फलां ठाम ई वस्तु है, फलां ठाम ओ वस्तु है। एतेक माया ग्रस्त कऽ देलकनि महाराज, हुनका भजन कीर्तन छूटि गेलनि, राति राति के नींद नहि होइ छै। तखन एलखिन कपिल भगवान के शरण में। तम त्वागताहं शरणं शरण शरणं शरण स्ववृत्ति संसार तरो उठार आवृत्य संसार करो उचार जिज्ञासयां प्रकृते पुरुषस्य जिज्ञासासं प्रकृते पुरुषस्य नमामि सधर्म विदां वरिष्ठं। तं त्वागताहं शरणं शरणं त्वागताहं शरणं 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 शरण। भगवान के शरण में एलखिन और कहै छथिन, हे नाथ, हमर रक्षा करू, दया करू, कियाकि अहाँ एकमात्र शरण्य अहीं छी, समस्त जीव के शरण में लेबला। हे नाथ, अपन भगत के जीवन में जे जंजाल छै तकरा काटै के लेल अहाँ कुरहरि के समान छी। एकटा होइ छै जाल, एकटा होइ छै जंजाल। भयंकर जाल, ओ छोड़ैत छोड़ैत नहि रहै छै। आ ओकरा हटैके लेल तऽ ओहन अस्त्र चाही महाराज। ताहि दुआरे अहाँ अपन भगत के संसार रूपी जंगल के काटे के लेल टेंगारी के समान छी। जे अहाँके शरण में अबैया ओकर जंजाल के अहाँ काटि दै छी, जंगल के काटि के हटा दै छी। सरकार, हमर हमरा पर कृपा कखन हेतै? कपिल भगवान कहलखिन, माँ, अहाँ ई बजली से विचार नहि केलियै, हम अहाँके बेटा छी, रोज तेल लगा दै छी, काजर कऽ दै छी, गजरा सजा दै छी, खोपा बना दै छी, हँ, फुदना लगा दै छी, सुन्दर सुन्दर कपड़ा बना कऽ दै छी, और आइ कहै छी भगवान छी। ई बात अहाँके के कहलथि से हमरा कहू। तऽ जखन भगवानके जन्म भेलनि तखने ब्रह्मा जी अपन बेटा सबके आनि कऽ और 9 बेटीके बियाह करा देलखिन। अत्रि के बियाह अनुसुईया से भेलनि, वशिष्ठ जी के विवाह अरुंधति से भेलनि, भृगु जी महाराज के ख्याति से भेलनि। एहि तरह सबके 9 ऋषि के दऽ देलखिन पत्नी बेटी। तऽ कहलखिन, अहाँके जे बाबा आयल रहथि, लोक पितामह ब्रह्मा जी, ओ हमरा कहने रहे जे ई सामान्य बालक नहि छै, अखिल जगत के स्वामी अहाँके घर में पुत्र बनि गेला। हे देवहूति, अच्छा, ब्रह्मा जी बुझै छलखिन हमर पुतोह के समस्या ई हेतै। ई हरेक पुतोह के बात है, क्योंकि सास भी कभी बहुत ही प्रेम से कहो राधे राधे। पहले अंडा आया कि पहले मुर्गी आया, अगर कोनो जवाब नहीं छे ठीक तहिना, क्योंकि सास भी कभी बहुत ही, हाँ, ये दुनिया में से जे जन्म लेलखिन पुतोहे भऽ के जन्म लेलखिन। शत्रुपा मैया जे एलखिन से पहले तो पुतोहे बनलखिन ना ब्रह्मा जी के, तहन साउस बनलखिन। से हमरा कहू तो पहले पुत्र होइ छै तखन पिता होइ छै ने। ताहि दुआरे संसार के समस्त जीव के पुत्र कहि के संबोधन केलखिन ब्रह्मा जी, ताहि दुआरे पुत्र कहल जाइ छै। तऽ अहाँके बाबा कहने रहथि ब्रह्म छिया, भगवान छिया, ताहि दुआरे अहाँके हम शरण में लौ। हे नाथ, हमर कल्याण कऽ दिअ। अथ मे देव सम्मोहम अपाक्रष्टुम त्वमर्हसि, योऽवग्रहो अहं मेति तेष्मिन योजितस्त्वया। हमरा बड़का महामोह माया पकड़ि लेने है। ओ महामोह माया केना छूटत हमर, से हमरा कहू। हे नाथ, अहाँके पिताजी तऽ चलि गेलै जंगल भजन करैके लेल और हमरा जे सम्पत्ति दऽ के गेलथि से आब नासुर भऽ गेलै। हमरा भजन कीर्तन सब छूटि रहल है और हम देह और गेह के चक्कर में लागल रही छी। मैं और मेरा अपन के दुराग्रह में लागल रही छी। मैं और मेरा, मैं और मेरा, एहिके अलावा लोग और बुझते नहीं छै। मैं और ये मेरा, एहिके चक्कर में हम बर्बाद भऽ रहल छी। जे मोन से भजन करबाक चाही ओ भजन नहीं है। ये मन बड़ा चंचल है, कैसे तेरा भजन करूं, जितना इसे समझा उतना ही मचल जाए, मचल जाए। ई मन के केना पवित्र करबै से हमरा कहू। ई हमर शरीर के उद्धार, हमर उद्धार केना हैत से हमरा कहू। तो भगवान के दया लगलनि और भगवान कहै छथिन बड़ा प्रेम से, बभास इस ईसत स्मित शोभिता नर। भगवान के बड़ा हंसी लगलनि और भगवान सोचै छथि जे माँ के तो उपदेश नहीं करबाक चाही, लेकिन हमरा अलावा तऽ हमर माँ के केओ छैनो नहि। माता पिता के उपदेश नहीं करबाक चाही। संतान कतबो पैघ भऽ जाय, माय बाप के शिक्षा दे के अधिकार शास्त्र नहीं देलखिन है। प्रवचन दऽ के अहाँ किछु बुझते नहीं छी, अहाँ एना छी, अहाँ मूर्ख छी, ई अधिकार संतान के नहीं छै। लेकिन कपिल भगवान सोचै छथिन जे आखिर हमर माँ जथिन तहन किनका शरण में। तैं भगवान अपन माँ बुझि के, चेला बुझि के नहीं, माँ बुझि के सुंदर शिक्षा माँ के केवल से भगवान सांख्य शास्त्र के प्रकट कऽ के सुना रहल छथिन। योग आध्यात्मिक पुंसाम मतो निःश्रेयसायते अत्यंतो परतिर्यत्र दुःखस्य च सुखस्य च। हे माँ, मन मन की छै से पहिले हमरा कहू। मन ककरा कहबै? सुख और दुख के चिन्हे वाला इंद्री के नाम छै मन। सुख और दुख के जे व्यवहार छै, नीक बेजा के व्यवहार कथी से पता चलै छै लोक के? मोने से चलै छै ने। मोन अगर नहीं रहो, केओ पागल छै तऽ रोड पर सुतल रहै छै, तऽ ओकरा मोन नहि छै। जकरे मन के कनेक्शन तार इम्हर इम्हर हिल गेल, लोक के जे पागल भऽ गेलै। आब अहाँके नाली में पड़ल है, ओकरा कोनो फर्क नहि पड़ै छै। ओकरा चाहे पलंग पर दऽ दियौ, चाहे अहाँ डबरा में फेंक दियौ, ओकरा कोनो फर्क नहि पड़ै छै। जेना बड्ड दारू पी लेलकै केओ तऽ मोनक कनेक्शन गड़बड़ा जाइ छै। ओ चाहे ओकरा कुकुर किया नहि मुँह चाटि ले, ओकरा कोनो फर्क नहि छै। कोनो फर्क छै? कोनो फर्क नहि छै। केओ 20 डंटा दऽ दो तऽ ओकरा कोनो फर्क नहि छै। भांग खायवला बेसी भांग खा ले, देखबै महाकाल के पुरिया रहै छै रोड पर मे अहाँके एतऽ से ओतऽ तक, हाँ ए पोखरी घाट तक ढेर लागल रहै छै महाकाल, नामे छै ओकर महाकाल। हाँ, क्या बात है। ओ जे एके बेर में 20 टा पुरिया केओ दऽ दो, ओकरा कंट्रोल रहतै? आउट ऑफ कंट्रोल भऽ जेतै महाराज। हाँ हाँ, वएह वएह दै छथिन हुनका, हम चिन्हलियै ने से। रातिके भगत घुमैत रहै छथिन अहाँके, बाबाके भगत छथिन, महाकालके सेवक छथिन। की महाकाल आउट ऑफ कंट्रोल माइंड भऽ जाइ छै महाराज। कहलखिन ठीक तहिना ई मोन जे छियै से सुख और दुख के चिन्है के साधन छियै। ताहि दुआरे मोन स्थायी नहि छै। ई देखै वला जेना आँखि देख रहल छियै, कान देख रहल छियै, नाक देखाइ पड़ि रहल है, दाँत देख, तेना मन कतहु नहि छै शरीरमे। मन हरदम जन्म लै छै, हरदम मरि जाइ छै। मन जे छै हरदम प्रकट भेल, हरदम लुप्त भऽ गेल। अखन हमर मोन होइए चाय पीबैके, आ फेर तुरंत नहि, अखन नहि, हमरा मोन नहि, अखन अखन मोन हमरा यऽ घूमैके लेल जाय। आ भऽ गेलै उचाट तऽ ओ जेबे टा करतै ओ। लेकिन जखन मोन नहि छै तऽ चारू दिस से पूरा परिवार के लोग मिल जाओ, कहते नहि जेबो तऽ नहि जेबो। मोन एकर मतलब हरदम जन्म लै छै, हरदम समाप्त भऽ जाइ छै महाराज। तो सुख और दुख के चिन्है के साधन के नाम छियै, अनुभव करे के इंद्री के नाम छियै, इंद्री के राजा छियै मन। ई अपने खराब नहीं छै, एकरा खराब बनायल जाइ छै। बच्चा जे जन्म लेलकै, जन्मैत देरी अहाँके चाय के डिमांड कलक कहियो? जन्मैत देरी ओकरा चाय चटबै छै लोग। जन्मैत देरी बच्चा शिखर पराग सिगरेट दारू भांग गांजा के डिमांड केलकै कहियो? हमर बर्थडे हेबाक चाही कि नहि हेबाक चाही डिमांड केलकै कहियो? अब देखियौ समाज देखियौ केहन छै। आब महीने महीने बर्थडे हेबऽ लगलै हन, ठीक छै। आ आब जे बच्चा ओ 5 साल के बाद ओ तंग करतै तऽ तहन दै छै मुक्का कर करा के। रंग बिरंग कपड़ा आनि कऽ देतै लोक, बौआ मामा आनि कऽ देलको ई चच्चा। आ जखन ओ डिमांड करतै तखन देतै मुक्का, कहतै हमर बच्चा उदंड भऽ गेल। लसेर के लगेलकै ओकरा से? हमरा आदत के लगेलकै? हमही आ लगेलियै ने। ठीक तहिना एहि जी के आदत के लगेलकै, एहि कान के आदत के लगेलकै, आँखि के आदत के लगेलकै पाप करैके? हमही आ लगेलियै। एहि मन के जना बनेबै तना बनि जेतै महाराज। दूटा जोड़ा तोता रहे, हवा आंधी तूफान एलै, चलि गेलै एकटा डकैत के एहिठमा, एकटा महात्मा के एहिठमा। एकटा सीताराम सीताराम करऽ लगलै, एकटा के मारो काट दो, लाओ पकड़ो, हार निकाल लो, गर्दन काट दो, गला काट दो इसका, वो तोता के। राजा देखलखिन, राजा महात्मा से पुछलखिन एना किया? कहलखिन ई कुसंग के असर छी और ई सत्संग के असर छै। ताहि दुआरे सत्संग करबाक चाही कि कुसंग करबाक चाही? तऽ सदैव सत्संग के आश्रय लियौ, घर के माहौल बना दियौ एहन सत्संग वाला। लेकिन हमरा अहाँके फुर्सत नहि, के एते टाइम देतै महाराज? सब अपना अपना मे लागल छै। तऽ भगवान कहै छथिन हे माँ, हम जे अहाँके साधन कहि रहल छी ओहिसँ सुख और दुख से लोग निवृत्त भऽ जाइए, और ओहि पथ के नाम छै आध्यात्मिक पथ, भक्ति पथ। यदि अहाँ भक्ति पथ पर चलब, हमर भक्ति करब, तऽ अहाँके जे मोह माया है से समाप्त भऽ जायत। हे माँ, मन एव मनुष्याना कारणम बंध मोक्षयो, कारणम बंध मोक्षयो। मोने से व्यक्ति स्वर्ग जाइए, मोने के कारण व्यक्ति नरक जाइए। अजामिल जै हुनका इच्छा भेलनि तै बेश्या के संपर्क में गेला, आ जाहि दिन सत्संग भऽ गेलनि, भगवान के दूत जखन प्रवचन देलखिन तऽ तखन निश्चय कऽ लेलखिन, आइ से हम पाप नहि करब, हम आइ से ककरो कष्ट नहि देबै, हम आइ से हम खूब भजन करब, खूब परोपकार करबै। भगवान विमान पठेलखिन कि नहि पठेलखिन? धुंधकारी के जै इच्छा भेलै तै ने केलकै पाप, आ जाहि दिन इच्छा भेलै तऽ गोकर्ण जी के शरण में एलनि, सरकार हमर रक्षा करू। गोकर्ण जी कथा सुना के उद्धार कऽ देलखिन। तऽ ठीक तहिना एहि मन के जे हम पाप कर्म में लगेने छियै, एहि मन के जाहि दिन धर्म पथ पर लगा देबै तऽ मन बाबाजी भऽ जेतै, महात्मा भऽ जेतै। और साधन की छै? तऽ मंदिर लऽ जाइयौ, एहि शरीर के तीर्थ लऽ जाइयौ, एहि तीर्थ के सत्संग लऽ जाइयौ एहि शरीर के, और शरीर के वह काज करेबै जैसे कर उद्धार हेतै। भजन पूजन कर्तव्य अध्ययन धर्म प्राप्ति धन प्राप्ति काम प्राप्ति मोक्ष प्राप्ति, एहि साधन में लगा दियौ एकरा। देखियौ तऽ मन के उद्धार होइ छै कि नहि होइ छै। जखने मन के अहाँ नशा करबै लए लऽ जेबै, मन के चोरि व्यभिचार करबै लए लऽ जेबै अहाँके, तऽ मोने से व्यक्ति पाप करै छै, मोने से व्यक्ति नशा करै छै। आ मोन से जाहि दिन नशा उतरि जाइ छै तऽ लोकके चित्त पर एकटा सुपारी तक नहि चढ़ै छै, व्यक्ति कहै छै नहि आब हमरा नहि नीक लगैए। ताहि दुआरे मन न रंगाए रंगाए जोगी कपड़ा, दाढ़ी बढ़ा के बन गयो बकरा। मन न रंगाए रंगाए जोगी कपड़ा। तऽ बड़ कपड़ा अहाँ रंग बिरंग पहिर लेबै ताहिसँ थोड़े बाबाजी भऽ जेबै महाराज। बाबाजी होइके लेल ओहन मन बनेबाक चाही। तैं अपनो ठमा लोक कहै छै मोन पवित्र राख। तऽ मोन केना पवित्र राख? कतहु छै दवाइ? मोन के ठीक करे के दवाइ छै सत्संग। खूब प्रेम से भगवान के सत्संग करैत रहू। बिनु सत्संग भगति नहीं होई, ते सब होई द्रवे जब सो। भगवान के कृपा हेतनि तखने सत्संग प्राप्त हैत। हे माँ, ऐसा निश्चय कऽ लिअ जे हम एहन काजे नहि करब, ओहन व्यक्ति के संगे नहि रहब जे माया पकड़त हमरा। जे माया से पड़े छथि तिनका संग करू। तऽ कहलखिन माया से पड़े के छथि? तऽ भक्त सब माया में रहितो कमल जकाँ रहै छथि। छथिन तऽ लोक के दृष्टि में तऽ पोखरिमे छै ओ। वएह पोखरिमे जोंक छै, वएह पोखरिमे ठेंगी छै, वएह पोखरिमे डोका छै, कांकोड़ छै, माछ छै, हैं, हरा शंखा, सब तरहक चीज छै, चाली छै, सब चीज छै। वएह पोखरिमे कमलके फूल सेहो छै। तऽ जोंक तऽ निंदा करबे करतै, तूहू तऽ वएहमे छह। समाजमे लोक तऽ निंदा करै, अहूँ तऽ वएहमे छी, झूठेके प्रवचन दै छियै, मायामे नहि छियै। अरे भाई, छी तऽ, लेकिन भगवानके भक्त कमलके समान रहै छथिन। छथिन उत्पन्न हेथिन वएह कीचड़मे, लेकिन कमल जेना कीचड़ ओकरा देह पर कखनो स्पर्श नहि करै छै। ओकरा देह पर पानि देबै, बस अलग कऽ दै छै ओकरा। तऽ कीचड़मे रहैत कमल फूल खिल के रहैए, तहिना संसारोमे रहि कऽ भगवानके जे भक्त छथि ओ कमल जकाँ सुगंध दै छथिन लोकके, सुन्दरता दै छथिन लोकके। भगवानके भक्ति कऽ के सबके उद्धार करै छथिन। ई भगतके काज छियै। देवहूति महारानी कहलखिन तऽ कनि भगतके एक दूटा कनि इंट्रोडक्शन हमरा दऽ दिअ, परिचय, भगतके लक्षण की छियै? तऽ कहलखिन तितिक्षवः कारुणिकाः सुहृदः सर्वदेहिना अजात शत्रवः शान्ताः साधवः साधुभूषण। भक्त के लक्षण छियनि सहनशीलता। जेना गाछ वृक्ष देखियौ कतेक सहनशील होइ छै, लोग लाठियो चला देतै तऽ फले दै छै। भक्त सहनशील होइ छथि, धैर्यवान होइ छथि, गुणवान होइ छथि, संस्कारवान होइ छथि, विद्यावान होइ छथि, आचारवान होइ छथि। भक्त के ई लक्षण छियनि। हुनका जीवन में कखनो अहाँके से अहाँके कमी नहि देखायत। जिनका लग में गेला मात्र से व्यक्ति की अनुभव हो जे हाँ हिनका लग में किछु छै। जखन रहते कलेक्शन तखन ने। मास्टर साहब तम्बाकू खाइत रहथिन, कहलखिन बच्चे ध्यान दो, तंबाकू खाने से कैंसर होता है, मत खाना। दऽ देलखिन मुँहमे। धिया पुता सब कहलकै वाह मास्टर साहब, अपने तऽ दऽ रहल छथिन, हमरा कहै छथि नहि खो, एकर मतलब खेबाक चाही, मतलब विशेष किछु गप छै। हमरा लगैए ई हमरा सबके ठकि रहल छै। सब अगले दिन से ट्राई करनाइ चालू कऽ देलकै। रामकृष्ण परमहंस लगमे एकटा माताजी गेलखिन बच्चाके लऽ कऽ जे हमर बच्चा बड्ड मीठ खाइए, एकरा पेटमे कीड़ा भऽ जाइ छै, बड्ड दबाइ दै छियै तैयो नहि ठीक होइ छै, कनि बुझेबियौ एकरा। कहलखिन अगिला संक्रांति के आयब। कहिया कहलखिन? अगिला संक्रांति के आयब। जाओ, आइ हमरा फुर्सत के अभाव है। अगिला संक्रांति गेलखिन अहाँके, रामकृष्ण परमहंस जी बुझा देलखिन बच्चा बेसी मीठ खायब तऽ दाँत खराब भऽ जायत, देखियौ दाँत सड़ि जायत, पेटमे कीड़ा भऽ जायत, स्वास्थ्य खराब भऽ जायत, बुद्धि मंद भऽ जायत, ताहि दुआरे आब से कम कऽ देबै, खायब एते नहि खायब, कहियो इच्छा हैत तऽ कनि। ओ बच्चा छोड़ि देलकै तुरन्ते। तऽ चेला सबके भेल रहनि कि जे शायद अगिला संक्रांतिके किछु मंत्र तंत्र देथिन गुरुजी। ओतनी गप कहलखिन तऽ एहिमे किछु कोनो खासियत तऽ नहि रहै। तऽ चेला सब पुछलखिन ई बात तऽ ओहो संक्रांति दिन कहि सकै छलियै ने। रामकृष्ण परमहंस कहलखिन एहि बीचमे हमरा अपनो मीठ बड्ड पसन्द रहै, तैं पहिले एक महीना मीठके त्याग केलहुँ हँ। ओहि दिनसँ छोड़ि देलखिन खेनाइ ओ, और एक महीना जखन छोड़ि देलखिन तखन जे ओ कहलखिन तऽ असर भऽ गेलै। ताहि दुआरे भगवानके भजन करियौ, 10 मिनट करियौ, 5 मिनट करियौ, आधे घंटा करियौ, एक एक घंटा करियौ, लेकिन करियौ, धीरे धीरे एकरा बढ़ेबियौ। और जखन भजन करबे तऽ भगतके संग करबे, तखने भगवानके कृपा हेतै। कारुणिका, जकरामे करुणा होए, जे सबके अपन माने, सब जीवमे भगवानके देखे, वएह व्यक्ति महात्मा छिया, साधु छिया। भगवान कहै छथिन जे हमरा से प्रेम के लेल समस्त संसार के त्याग कऽ लैए, हमर कथा सुनैए, हमर कीर्तन करैए, अनेक प्रकार के सुख दुख के भोग कऽ लैए, लेकिन को विचलित नहीं है, हमर भक्ति के त्याग नहीं करैए कखनो। दुनिया के संबंध के हम नहीं छोड़ रहल छियै और भगवान के भक्ति के छोड़ दै छियै। जे अटूट संबंध छै तकरा हम छोड़ दै छियै। ताहि दुआरे खूब प्रेम से भजन करियो महाराज। जो करते रहोगे भजन धीरे धीरे तो मिल जाएगा सजन धीरे धीरे। करते रहो भजन धीरे धीरे, स्लोली स्लोली, सजन धीरे धीरे तो मिल धीरे धीरे। कोई काम दुनिया में मुश्किल नहीं है। कोई काम दुनिया में मुश्किल नहीं है। कोई काम दुनिया में जय हो। मुश्किल नहीं है। कोई काम दुनिया में मुश्किल नहीं है। मुश्किल नहीं है, मुश्किल नहीं है। कोई काम दुनिया में मुश्किल नहीं है, जो करते रहोगे जतन धीरे धीरे, जो करते रहोगे जतन धीरे धीरे, ओ तो रहोगे जतन धीरे धीरे, ओ तो मिल जाएगा वो सजन धीरे धीरे। ओ मिल जाएगा वो सजन धीरे धीरे। पूजा हरि की, पूजा हरि करो प्रेम से भक्ति, पूजा हरि की, प्रेम से भक्ति, पूजा हरि की, तो मिल जाएगा वो रतन धीरे धीरे, तो मिल जाएगा वो रतन धीरे धीरे, ओ मिल जाएगा वो सजन धीरे धीरे, मिल जाएगा वो सजन धीरे धीरे। ते रहोगे भजन धीरे धीरे, भजन धीरे धीरे, तो मिल जाएगा वो सजन धीरे धीरे, मिल जाएगा वो सजन धीरे धीरे, ओ मिल जाएगा वो सजन धीरे धीरे, मिल जाएगा वो सजन धीरे धीरे, सजन धीरे धीरे, सजन धीरे धीरे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। ओहिके लेल व्यक्तिके की करबाक चाही? तऽ कहलखिन, भक्तके संग करबाक चाही। भक्तो तीन प्रकार के होइ छै, अभिसंधायो हिंसाम दम्भम मात्सर्यमेव च। जे व्यक्ति भेदभाव करै छथि, जे व्यक्ति अति क्रोध करै छथि, हिंसा करै छथि और अभिमान करै छथि, द्वेष भाव राखि कऽ भगवान से प्रेम करै छथिन, एहन व्यक्ति तामसी भक्त छिया। भगवानों के भक्ति करै छथिन तऽ लोकके श्राप दै के लेल, भगवान, ओकरा देख लेबै आ ओकरा देह पर में दवाल खसि पड़ो, ऊपर से वज्र खसि पड़ो, ओ मंदिरो जाके वएह करै छथिन। एहन व्यक्ति तामसी भक्त छिया। राजसी भक्त जे छनि, हुनका धन चाही, जस चाही, प्रतिष्ठा चाही। ओहिके लेल ओ भक्ति करै छथिन भगवान के, लेकिन दुनिया के लोग से दुश्मनी करै छथिन। ओ राजसी भक्त भला। और जे उत्तम छथि, सात्विक भक्त छथि, ओ अपन पापके नाश करैके लेल आओर भगवानके प्रसन्न करैके लेल ओ भक्ति करै छथि, ओ सात्विक भक्त छथि। लेकिन जिनकामे गंगा जकाँ प्रवाह छनि भक्तिके, जेना गंगाके प्रवाह कखनो एको रत्ती कम नहि होइ छै, कतहु खंड नहि होइ छै। जेना अहाँ तेल जे ढारबै लोहियामे, ओ अहाँके खंड भऽ कऽ नहि, तैल धारावत ऊपरसँ नीचा तक देखबै एक रंग अहाँके रहै छै। पानिमे बीचमे भऽ सकै खंड भऽ सकैए, आ नलमे से पानि निकालबै तऽ, लेकिन तेलके जे धारा छै, गंगाके जे धारा छनि, ओ कखनो खंडित नहि होइ छै। तहिना जे हमर असली भक्त छथि, निष्काम भक्त छथि, ओ कखनो भक्तिके बीचमे खंडित नहि करै छथि, नॉन स्टॉप रहै छनि, लॉन्ग प्रोसेस हुनकर अनलिमिटेड रहै छनि। एकटा अछि लिमिटेड, एकटा अनलिमिटेड। जेना जियो पहिले पैक देने रहै अनलिमिटेड, जते चलाबी। हमरा सबके याद है 2017 ईस्वी में हम सब गेल रही, वाल्मीकि रामायण के कथा होइत रहे दरभंगा में दोनार चौक पर में। ओहि टाइम में जियो फ्री रहे पूरा, जतेक चलबी, मने अहाँ 24 घंटा जितने चीज एके रंग चलता है, वो घूमता है नहीं। आइ काल्हि तऽ छै 1.5 जीबी अहाँ भरेली और 1.5 जीबी की 1 जीबी से लग से लगै छै पक पक कर, आब भऽ गेलो भऽ गेलो बंद कर नहि भऽ छै। 2 जीबी के पैक तऽ 1.5 जीबी जाइत जाइत अहाँके ओंगरा लागल, आब नहि चलबू, हमरा नहि सामर्थ्य छौ। लेकिन पहिले रहै छलै अनलिमिटेड। भगवान के भक्ति एहन हेबाक चाही जे 365 दिन नित्य बढ़ैत रहबाक चाही। आइ जेना भक्ति केलहुँ, हम भजन केलहुँ, पूजा केलहुँ, एहिसँ बेसी मोन काल्हि लगबाक चाही। पूजा कीन है अधिक अनुरागा। जानकी जी जे पूजा करै छलखिन से हुनकर पूजा बढ़ि जाइ छलनि। आइ जतेक करै छलखिन ताहिसँ बेसी काल्हि करै छलखिन। जेना विद्यार्थी कर्तव्य छै, आइ जतेक हम पढ़लहुँ ताहिसँ काल्हि बेसी पढ़ब। भाँज पूरैके लेल यदि पढ़ै छी ने तऽ बेकारे पढ़ै छी, एहिसँ पहिने नहि पढ़ू। ठीका पटा तऽ नहि माय बापके लेने छी भाय। एहिसँ जिंदगीमे अहीं अहाँ सफल हेबै, सक्सेस हेबै। तहन लोक कहबै हम बड्ड परिश्रम केने रहियै। ई बुझो जे हमर अपन दायित्व और हमरा परम लक्ष्य के प्राप्त करबाक। जाहि दिन धिया पुता ई बुझि जाइ छै जे हम अपना लेल पढ़ि रहल छी, हम ताहि दिन बढ़िआँ पढ़ै छी। माय बाप जहन कहथिन तखन ओ पढ़थिन, तऽ एहिसँ बढ़िआँ नहि पढ़ू, छोड़ि दियौ, 10टा बकरी कीनू चराउ, एहिसँ की हेतै महाराज। लेकिन पढ़ू तऽ मोनसँ पढ़ू, आ नहि पढ़ू तऽ मोनसँ सुतबे करू, हल्ला नहि करू भाई। दूटा काज करबाक छै विद्यार्थी, या तऽ खूब सुतू या खूब पढ़ू, ई दूटा काज करबाक चाही। कियाकि नहि पढ़तै तऽ मोबाइल पर तऽ लागल छै, चैटिंग फैटिंग वेटिंग लागल है, रंग बिरंग के Snapchat, WhatsApp, Instagram, Telegram, hologram, Rajagram, कोन कोन ग्राम आबि गेलै अहाँके लागल है ओहिमे। आ जाके पढ़े लए कहियो तऽ भूत धऽ लै छै देह पर। ठीक तहिना भजन करैत देरी लोकके नींद आबि जाइ छै, माया आबि जाइ छै, आ नहि करू माया छोड़ि देबै। तऽ ई जखन बार बार करबै ने, एको दिन जखन ई श्रृंखला नहि टूटतै ने, तखन माया महारानी बुझै छथिन असली कैंडिडेट छथिन भगवानके, असली कस्टमर छथिन ई, और असली भक्त छथिन भगवानके। चाहे कतबो माया एकरा देलियै, ई अपन आचरण धर्म के त्याग नहि केलक, तखन भेलै ओ भक्त। तऽ मद गुण श्रुति मात्रेण मयि सर्व गुहाशय मनोगतिर विच्छिन्ना यथा गंगाम्भसो बुधो। ई जे भक्त छथि उत्तम भक्त छथि। लक्षणम भक्ति योगस्य निर्गुणस्य उदाहृतम। लक्षण देखियौ ने महाराज, भगवान के जे परम भक्त होइ छथिन ओ भगवान से मोक्षो नहि मांगै छथिन। अर्थ न धर्म न काम रुचि गति न चहो निर्वाण, जन्म जन्म रति राम पदा यह वरदान ना, यह वरदान ना। भरत भैया कहै छथिन हमरा धर्म अर्थ काम मोक्ष नहीं चाही। संगम त्रिवेणी कहलखिन की चाही अहाँके, तऽ जन्म जन्म रति राम पद यह वरदान न आन। जन्म जन्म प्रेम हमरा भगवान से, ठाकुर जी सीताराम जी से भऽ सीताराम चरण रति मोरे, सीताराम चरण रति मोरे, अनुदीन बढ़ाए अनुग्रह तोरे, अनुदीन बढ़ाए सीताराम चरण रति मोरे, सीताराम देह धरे कर फल यह भाई, देह धरे फल यह भाई। शरीर किया भेटल है ई शरीर, शास्त्र कहै छथिन अपना मन से कहला से नहि। देह धरे फल यह भाई, देह धरे फल यह भाई, भजहु राम सब काम बिहाई, भजहु राम सब काम बिहाई। देह धरे कर फल यह भाई, देह धरे कर फल यह भाई, देह धरे यह भाई। ई जे मानव शरीर प्राप्त है ओकर मूल बात के सोचियो। ताहि दुआरे हे माँ, जे हमर भक्त छथि वास्तविक में सालोक श्राष्टि सामीप्य सारूप्य कत्वमप्युत दीयमानम न गृहणंती, हमर देल वस्तु के ठुकरा दे। सुदामा जी के घर के आगू में भगवान सोना के ढेरी लगा के आबि जाइ छलखिन भोरे भोरे, आ सुदामा जी बांटि दै छलखिन। अगर एहि चक्कर में पड़त तऽ भजन हमर छूटि जायत। हम अहाँके इहो नहि कहै छी जे अहाँ फेंक दियौ, सत्कर्म कऽ लिअ, सत्कर्म लगा दियौ महाराज, लेकिन भगवान के भजन के त्याग कोनो भी परिस्थिति में नहीं करबाक चाही। चाहे दुनिया एहि तरफ से ओहि तरफ भऽ जाओ, संसार से दुश्मनी भऽ जाए भऽ जाए, लेकिन भगवान से दुश्मनी नहीं हुए। कियाकि एहन हितैषी जगत में और कियो नहीं छथि हमर अहाँके, एहन हमर अहाँके मित्र कियो नहीं छथि। अरे हिनका से दुश्मनी नहीं करू भाई, हिनका पर आरोप नहीं लगेबियौन, कियाकि भगवान ककरो अधला नहीं सोचै छथिन। करुणामय रघुनाथ गोसाई बेगी पाई है पीर पर आए। भगवान ककरो अधला नहीं सोचै छथिन। अहाँ पढ़ियो शास्त्र पुराण के, ककरो दंड देने हेथिन भगवान? हमर अहाँ कैल अपन कर्मक फल हमरा अहाँके भेटैए। ताहि दुआरे एहि तरह निष्काम श्रद्धा से जे व्यक्ति नित्य नैमित्तिक कर्तव्य के पालन करैत और नित्य प्रति हिंसा आदि के त्याग करैत हमर जे अनुष्ठान करै छथि, हमर प्रतिमा के दर्शन करै छथि, स्पर्श करै छथि, पूजा करै छथि, स्तुति करै छथि, वंदना करै छथि, और हरेक प्राणी में भावना कऽ के जे हमरे ठाकुर जी छथि, एहि तरह जे व्यक्ति भक्ति ज्ञान वैराग्य के अवलंबन करै छथि, संत समाज से प्रेम करै छथि, दीन पर दया करै छथि, और जे व्यक्ति नहीं भक्त छथिन हुनको से प्रेम, ई नहीं जे हुनका से दुश्मनी, सब भगवान के भक्त छथिन। सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया। हे भगवान अहाँ सभक कल्याण करबे, एहि भावना से व्यक्ति जे हमर कथा सुनै छथि, हमर नाम के जोर जोर से कीर्तन करै छथि उच्च स्वर से, आध्यात्मिकानुश्रवणा नाम संकीर्तनाच में हमर नाम के संकीर्तन करै छथि, सत्पुरुष के संग करै छथि, अहंकार के त्याग करै छथि, एहन व्यक्ति हमरा तक पहुंच जाइ छथि। कतौ कहलखिन भगवान जे दुनियादारी काज नहि करू, अहाँ नित्य नैमित्तिक जहाँ कर्म है से करबे करू, सबटा कर्म करू अहाँ, लेकिन हमर भक्ति सेवा पूजा करैत करू अहाँ। तऽ कतौ दिक्कत छै महाराज? कतौ रुकावट हेतै? डायरेक्ट बुलेट ट्रेन पहुंचते सीधे गोलोक धाम वैकुंठ, लेकिन बीच में झिल्ली कचरी लबा लगबे तो बुलेट ट्रेन तहन छूट जाता। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। मोहन के इमहर उमहर लगा लेबे तो ट्रेन अहाँके इंतजार नहीं करत। ट्रेन अपन सही समय पर मे खुजि जाइ छै महाराज। ई थोड़े देखै छियै जो बाथरूम मे छथिन बैसल तऽ हम कनी काल सीटी दऽ रहल छियै। ई गाम घर वाला टेम्पू और बोलोरो थोड़े छियै, ओ तऽ अपन ट्रेन छै, अपना समय पर जेतै। एहि तरहे महाराज जे भक्ति करै छथि ओ नरकसँ बचि जाइ छथि, जे भक्ति नहि करै छथि ओ कामासक्त भऽ कऽ संसारमे नरकादिक लोकके यात्रा भोग करै छथि, दरिद्र होइ छथि, पाप करै छथि, दुष्कर्म करै छथि और फेर ओहिना नाना तरहक जन्म जन्मांतर कष्ट भोग करै छथि, हुनकर मुक्ति नहि होइ छनि। एहि तरहे जखन देवहूति मैयाके शिक्षा देलखिन तऽ सबटा अभिमान गेल गेलै। इहो तक बिसरि गेलखिन जे हम मनु महाराजके बेटी छी, इहो बिसरि गेलखिन जे हम करदम जी के पत्नी छी। बस एतनी ध्यान छनि जे हम भक्त छी और भगवान हमर सामने में बैसल छथि। एतेक प्रेम भक्ति उदय भऽ गेलनि हृदय में जे शरीर अंग अंग गलि गेलनि, ध्याने नहि रहलनि हमर शरीर छी। एतेक व्याकुलता आबि गेलनि, उत्कंठा, जे एक एक अंग गलि गेलनि, धार बनि गेलै, नदी बनि गेलै। जखन भगवान देखलखिन हमर माँ के उद्धार भऽ गेलनि तऽ भगवान पहुँच गेला समुद्र तट पर। अखनो समुद्र हुनकर स्वागत करै छथिन गंगा सागर में। सब तीर्थ बार बार गंगा सागर एक बार। गंगा सागर के तात्पर्य छै जे एक बेर स्नान कऽ लिअ तऽ सब तीर्थ भऽ गेल अहाँके। और कपिल भगवान के यदि बात मानि लेलियै तऽ एक बेर के बाद दोबारा संसार में अहाँके नहि आबऽ पड़त। तैं देलखिन जे सब तीर्थ बार बार गंगा सागर एक बार। कपिल भगवान के यह वाणी छै। एहि तरह महाराज आगू दोसर बेटी छथिन आकुति, हुनकर वंश में यज्ञ और दक्षिणा महारानी के जन्म भेलनि। तेसर बेटी छथिन प्रसूति, 16टा बेटी भेलनि हुनका, दक्ष प्रजापति से विवाह भेलनि। ओहिमे 13टा बेटी के विवाह धर्म से करा देलखिन। धर्म के ज्येष्ठ पत्नी के नाम छनि मूर्ति, मूर्ति के कोख से धर्म के ज्येष्ठ पत्नी के नाम श्रद्धा छियनि। सबसे छोटकी कन्या छथिन हुनकर नाम मूर्ति छनि। राधे राधे। मूर्ति के कोख से नर और नारायण भगवान जन्म। बोले ब्रह्म से नर नारायण भगवान की जय। 14 बेटी स्वाहा के विवाह अग्नि देवता से, अग्नय स्वाहा। और 15 बेटी के नाम छनि स्वधा, हिनकर विवाह पितर से, तैं पितृभ्य स्वधा, तस्मै स्वधा, तस्य स्वधा। और 16 बेटी सती के विवाह भोला बाबा से। दक्ष प्रजापति के अध्यक्ष बना दिलखिन ब्रह्मा जी। आ जखने प्रतिष्ठा पद नमर भेट गेलनि तऽ अभिमान आबि गेलनि। बड़ अधिकार दक्ष जब पावा, बड़ अधिकार दक्ष जब पावा, अति अभिमान हृदय तब आवा, अति अभिमान हृदय तब आवा, बड़ अधिकार दक्ष जग पावा, बड़ अधिकार दक्ष जग पावा, अति अभिमान हृदय तब छावा, अति अभिमान हृदय तब छावा, बड़ अधिकार, बड़ अधिकार, बड़ अधिकार, बड़ अधिकार दक्ष जब पावा। अति अभिमान, अभिमान तक तो ठीक है, अति जतऽ से लागि गेलै तऽ शास्त्र तऽ कहै छथिन अति सर्वत्र वर्जयेत। ऐत जे भऽ जाय तकरा छोड़ि दियौ, नहि तऽ ऐत विनाश कऽ देत। अभिमान तक ठीक छै, लोभ तक ठीक छै, लेकिन अति लोभो न कर्तव्यो, लोभम नैव परित्यजे, अति लोभाविभूतस्य चक्रम भ्रमति मस्तके। लोभ ठीक छै जे भाई ओ बड़ सुंदर कपड़ा पहिरने छै, भगवान हमरो धन देते तऽ हमहूँ कपड़ा किनतो, ई लोभ नीक छै, लोभे भेलै। ककरो देख कऽ अहाँ कोनो वस्तुके सेहनतो के लिए लोभ भऽ गेलै। बड़ सुंदर घर बनेने छथिन, हमरो भगवान देता सामर्थ्य हमहूँ बने, ई तक ठीक छै, लेकिन हिनकर छीनिए लेबै ने, ई आब हमरे भऽ जाय, हिनका खाली करा देबै ने, ई भऽ गेल अति लोभ। और अति लोभ जखन अबै छै ने तखन दुर्मतिया रूपी चक्र सुदर्शन माथा पर चलऽ लगै छै और व्यक्ति अशांत भऽ जाय। ताहि दुआरे दक्ष प्रजापति अभिमानी भऽ गेला। और एक बेर एहिना यज्ञ होइत रहे, महादेव सब बैसल रहथिन। दक्ष प्रजापति एलखिन तऽ सब देवता उठि कऽ प्रणाम केलखिन। तऽ महादेव तऽ महादेव छथिन, नहि आदि छनि अंत छनि हुनकर। नमामि समीशान निर्वाण रूपम विभुम व्यापकम ब्रह्म वेद स्वरूपम निजम निर्गुणम निर्विकल्पम निरीहम। महादेव तऽ महादेव छिया, चिदाकाश महाकाश वासम भजे। हाँ? महादेव अपना जगह पर बैस के भजन करैत रहे, पाछू से एलखिन दक्ष प्रजापति, नहीं देखलखिन। ससुर महाराज के मिर्गी लागि गेलै रहै। देखलखिन जे जमाए के बैसल हाथ पैर मोड़ि के, जे हमरा देख के उठि के प्रणाम किया नहि केलक, मने गोर लगबै लेल एते प्राण बेकल रहै जे वास्तविक में व्यक्ति विवेकी व्यक्ति होइ छै, ओ तऽ गोर लागियो ने दै छै लोक। नहि, बस बस बस, भऽ गेलै सरकार। छै कि नहि महाराज? जे वास्तविक में हमरा से प्रेम करे वाला हेता हमर घरक व्यक्ति, ओ ई तकैत रहथिन जे हमरा पैर छुलक कि नहि छुलक, ई तऽ हमर कर्तव्य है, लेकिन ओ ओहि चीज के लेल भूखल नहि हेतै। ओतऽ तऽ महाराज नेत्र मिलै छै, स्नेह वएह से बरसऽ लगै छै, बस भऽ गेलै। ओतनी में व्यक्ति के सब भेंट घाट हाल चाल सब भऽ जाइ छै। नजर बाग में नजर से हमने नजर चुराते नजर को देखा, नजर उठ गई तो दुआ बन गई, नजर झुक गई तो हया बन गई, नजर फेर ली तो कजा बन गई, नजर तिरछी कर ली अदा बन गई। आँखे के तऽ कमाल छै, जे वास्तविक में प्रेमी छथिन ओ आँखे से सब बात कऽ लै छथिन। दक्ष प्रजापति श्राप दऽ देलखिन महादेव के, इसका बाद जग में कतौ हिनका भाग नहीं भेटनि। लंपट छथि, मरकट लोचन छनि, बानर सनक आँखि छनि, चिता भस्म धारण करै छथि, हड्डी के माला पहिरने रहै छथि, लोकपाल के छवि के धूमिल करै छथि, हिनका में संस्कार नहीं छनि। एकटा देवता पाछू से टोकि देलखिन, महाराज तखन अपन बेटी के देलियनि, यदि एहने हिनकर बायोडाटा अहाँ देखा रहल छै समाज के, यदि एहने छथिन तऽ अपन बेटी किया देलियै? कहलखिन ठका गेलहुँ, बाबूजी के कहला पर ठका गेलहुँ, नहीं तऽ हम अपन बेटी मृगनयनी बेटी हिनका दैतियै। देखियौ, एकटा प्रणाम नहि केलखिन, ताहि लेल दक्ष प्रजापति के स्वभाव बदलि गेलै। दुनिया कतेक स्वार्थी छै से सोचियौ अहाँ। महादेव किछु नहि कहलखिन, नंदी बाबा श्राप दऽ देलखिन, सर्व भिक्ष सर्व भक्षा दुजावृत्ये धृत विद्या तपोव्रता। श्राप दऽ देलखिन, समस्त ब्राह्मण सब संसार के अभक्ष भक्ष भोजन करैत, भोजन के विषय में विचार नहीं करता, जे मोन हेतनि से अंट संट खा लेते और घरे घरे भीख मंगते, जे हमर स्वामी महादेव के अपमान केलथि, जे संपूर्ण त्रिलोकी के हरदम बैठते रहे छथि दुनू हाथ से, अपना लेल किछु नहीं रखला। अद्भुत रामायण पढ़ियो अहाँ। अद्भुत रामायण में सती महारानी कहै छथिन, हे नाथ हमरा घर बना दिअ। घर लग की करब, घर जे राखे तोरा जंजाल भऽ जाइ छै, सब काज नहि करू। महादेव कहै छथिन घर तर के चक्कर में नहीं जाओ, भजन करू, भजन भजन करै लए देह भेटल है। सती महारानी कहलखिन तऽ देह पर में पानि चुबैत रहत अहाँके नीक लागत, रौद बसात लागैया। महादेव कहलखिन एकटा काज करै छी, तेहन जगह अहाँके बैसा दै छी जतऽ नहि रौद पहुँचतै आ नहि पानि पहुँचतै। कैलाश के शिखर पर बैसा देलखिन, सूर्य के किरण हुनका बिना आज्ञा को तो नहीं पहुंच सके कैलाश। जाबे भगवान महादेव आदेश नहीं करथिन तो सूर्य के सामर्थ्य नहीं छै किरण कैलाश पर पहुंचा देथिन, और वर्षा मेघ के सामर्थ्य नहीं छै जे कैलाश के शिखर पर वर्षा भ जाए। कहलखिन आप निश्चित छी न? मने कहे के तात्पर्य हुनका केवल भजन प्रिय छनि बाबा के। धन धन भोलेनाथ दिगंबर कौड़ी नहीं खजाने। हैं आ चुटकी विभूत देलखिन बच्चा के तो कुबेर भऽ गेलखिन, कोषाध्यक्ष भऽ गेलखिन। चेला के तो कोषाध्यक्ष देवता के, आ अपना लग में किछु नहीं, सब दिन भीख मांगे छै। हे गौड़ा तोहरो सजन माना, अपना एहिठमा मिथिलानी सब गाबै छथिन, तोहरो सजन माँ किछुओ ने बूझे से ऑर्डर धरन तोहरो सजन माँ किछुओ ने बूझे से ऑर्डर धरन माना। हे गौरा तोहरो सजन माना, हे गौरा तोहरो सजन माना, तोहरो सजन माँ किछु किछुअन बूझे से ऑर्डर डरन माना। ओ तोहरो सजन माँ किछुअन बूझो से ऑर्डर डरन माना। हर हर महादेव। कनी प्रेम से ताली बजा के सब गोटे। जकरान कहियो देखलो जन्म भर रोटी पर नून माना। जकरान कहियो देखलो जन्म भर रोटी पर नून माना। जकरान कहियो देखलो जन्म भर रोटी पर नून माना। जकरान कहियो देखलो जन्म भर रोटी पर नून माना। तकरा दुआरी पर हाथी बिराजे, तकरा दुआरी पर हाथी बिराजे, अनधन सुन माना। हे गौरा अनधन सुन माना। तोहरो सजन माँ किछुअन बूझे से ऑर्डर डरन माना। ओ तोहरो सजन माँ किछुअन बूझो से ऑर्डर डरन से माना। ऑर्डर डरन माँ, ऑर्डर डरन माँ, ऑर्डर डरन माँ। एक चुटकी विभूत जाके दऽ दै छनि बाबा के, ओतनी में गदगद भऽ जाइ छथिन। एकटा बेलपत्र दऽ दै छनि, कतेक महिमा छै। कोटि कन्या महादानम बिल्व पत्रम शिवार्पण। 1 करोड़ कन्यादान और एकटा बेलपत्र बाबा के चढ़ा देलियनि, एते पुण्य प्राप्त भऽ जाइ छै व्यक्ति के। 1 करोड़ कन्यादान के पुण्य जीवन में संभव छै? कतेक छूट देने छथिन से कहू तऽ buy one get one free, अहियो से बेसी फ्री करै छै कियो। कोटि कन्या महादानम। अहाँके सोना नहीं है, धतूर चढ़ा दियौ, मोजर भऽ गेल सोना के। जते भरिगर धतूर ओते भरिगर सोना के भार भऽ गेला। अहाँ लगमे सोना नहीं है, तुलसी पत्र चढ़ा दियौ। शिव महापुराण कहै छथिन तुलसी हेम रूपाम च। अहाँ लगमे रत्न नहीं है, मंजरी चढ़ा दियौ। जतेक मोजर में तुलसी के मंजरी में जतेक दाना रहते ओते रत्न चढ़बे के पुण्य प्राप्त भऽ गेला। एक चुटकी भस्म दिलखिन पार्वती मैया के, कियाकि सेहनता रहनि जे गहना पहिरी, हमर बहिन लक्ष्मी सरस्वती गहना पहिरने छथि। कुबेर महाराज के जाके दिलखिन तराजू पर में, ओ चुटकी विभूत में पूरा संसार के गहना तोला गेलै और चुटकी विभूत अपने जगह पर में। एहन हुनकर महिमा छनि और तिनका श्राप दऽ दिलखिन तो बड़ा क्रोध में आबि कऽ नंदी सेहो श्राप दऽ दिलखिन। बसहा भृगु जी महाराज सेहो श्राप दऽ दिलखिन जे बाबा के सब चेला पाखंडी भऽ जाय, जटाजूट भस्म धारण करे, नंगटे नंगटे बोया सबटा। महादेव सोचले जे कनी काल और रहब तऽ सब एक दोसर के श्राप दऽ देते, एहिसँ बढ़िया हमही ने छियै गड़बड़ लोक, हमही एतऽ से चलि जायब। हमरा द्वारे हमर ससुर महाराज के तामस उठल छनि तऽ हमही चलि जाइ छियै एतऽ से, कियाकि हुनका मान अपमान नहि छनि। महादेव चलि गेला कैलाश पर में, कतेक वर्ष बीत गेलै, जखन कियो दुनिया में यज्ञ नहीं केलकै तऽ दक्ष प्रजापति महादेव के अपमान करे के कारण, अपमानित करे के लेल हरिद्वार में यज्ञ ठानि देलखिन। नहीं करते क्यों तो हम ही करब, आ देखा देबै, हम नोत नहीं देबै। एकटा के कहिए दूटा। बृहस्पति सबम नाम समारे भे क्रतुत्तमम। सबके पत्र दिलखिन, 15 बेटी जमा के पत्र दिलखिन, लेकिन छोटकी बेटी सती को और जमा के पत्र नहीं दिलखिन। समस्त देवता दिग दिगंत दिग्गज सब ऋषि मुनि महात्मा समस्त वेद पुराण उपनिषद सबके दिलखिन निमंत्रण। भगवानों के निमंत्रण भेटल छनि, ब्रह्मा जी के सेहो, लेकिन दुनू गोटे नहि एला, कियाकि हिनका तीनू में अंतर नहीं छनि, भेद नहीं छनि। 3टा रूप धारण केने छथिन जगत के चलबे के लेल, सृष्टिकर्ता, पालन करता, संहार करता, लेकिन वास्तविक में एक तत्व छथिन। नहीं एलखिन महाराज। आब ई दक्ष प्रजापति के बेटी सब विमान पर बैस के जा रहल छथिन गीत गबैत। वह काल में सती महारानी के दृष्टि पड़लनि, पर्वतराज हिमालय के ऊपर शिखर पर बैसल छथि। देखलखिन सती बिलो के व्योम विमान, आकाश में देखलखिन विमान सबके गड़गड़ाहट। अपन सखी जया और विजया के पठेलखिन, जो तो भजियो तो भजिया के एलखिन। कहलखिन हे माता, अहाँके पिताजी जग कऽ रहल छथि और ओहि जग में अहाँके बहिन सब जा रहल छथिन, हमरा पत्र नहि भेटल अखन तक। सती महारानी सोचै छथिन बस के मिस्टेक भऽ गेल हेतनि बाबूजी से, सबसँ बेसी तऽ मानै छथिन हमरे, कहीं कार्ड कतौ घुसिया गेल हेतै इम्हर उम्हर, या जकरा देने हेथिन ओ कहीं भंग तंग खा कऽ सुति रहल हो। तऽ ताहि दुआरे अपने किया नहि चलि जेबाक चाही माता पिता लग, गुरु लग, मित्र एहिठाम, भगवान लगमे जायमे कोनो निमंत्रण के काज नहीं छै। लेकिन फेर बोले जे हम तऽ स्वतंत्र नहीं छी, हमर स्वामी छथि, तऽ महादेव से आदेश तऽ कम से कम लऽ ली। महादेव ध्यानस्थ रहथिन, आबि कऽ खूब प्रेम से लगलखिन पैर के मजऽ, लोटा पर लोटा जल, तै पर लोटा। देखबै अहाँके महादेव के पूजकरी सबके मोन नहीं बढ़ैत रहै छै, कतेक जल दियन बाबा के। भाई दोसरो पाछू में छै केओ, एक बूंद गंगा जल देबै, जो गंगा जल आनी चढ़ाबै सायुज मुक्त सुनर पाबै। एक रत्ती गंगा जल देबनि हुनका सायुज मुक्ति दऽ दै छथिन। अहाँ लोटा पर लोटा ढारने जा रहल, ठीक छै जखन खाली छै तखन, लेकिन अगर बेसी पुजारी छै तऽ कमे सबमे निपटा दियौ। बाबा बुझि गेलखिन बातके, हृदयके बात बुझि जेता ओ। दोसर के लेल ई हमरा छोड़ि रहल है, अहाँके काज पहिले कऽ देता, घेरने रहू बाबाके, छोड़ब नहीं चरना, आज हम छोड़ब नहीं चरना। दोसर के करिए ना देवे पूजा, ओतो झगड़ा होवे लगी छै मंदिरों में पूजा करे के। हाँ देखे नहीं छी, हाँ देह में देश रगड़ नहीं आबि रहल छी, मंदिरों में कला होइ छै। तो बाबा के हमको पूजा केलखिन, बाबा के ध्यान टूटलनि, की बात देवी जी, बड़ा सेवा भऽ रहल छै। तऽ बड़ा अनुनय विनय करैत कहै छथिन, हे नाथ, ई तऽ हमर कर्तव्य है, हरेक स्त्री कर्तव्य छै स्वामी के सेवा। प्रजापतेस्ते स्वसुरस्य साम्प्रतम निर्यापितो यज्ञ महोत्सवः किल वयं च तत्राभिसराम वामते यद्यर्थितामि विबुधा व्रजन्ति। हे वामदेव, हे महादेव, अहाँके ससुर महाराज यज्ञ कऽ रहल छथि। देखियौ भाषे में सब किछु छै, बातन हाथी पाइया बातन हाथी पाँव, बाते में सब किछु छै। सती महारानी की कहि रहल छथिन, अहाँके ससुर महाराज यज्ञ कऽ रहल छथि। ध्यान दियौ हमर, प्रेम से कहियौ राधे राधे। राधे राधे। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। की कहबाक चाही सती महारानी के, हमर बाबूजी यज्ञ कऽ रहल छथि। कहलखिन कि अहाँके ससुर यज्ञ कऽ रहल छथि। अहाँ से पूछै छी ई भाषा बढ़िया छै? अहाँके ससुर यज्ञ कऽ रहल छथि, अहाँके सासुर जा रहल छी कि कते लोग हम अपन नैहर जा रहल छी, जतऽ अपनत्व के संबंध छै पहिले लोग वो बात कहते हैं ना। लेकिन सती महारानी चाहे छथिन जा कि सासुर के नाम कहबनि कि भोला बाबा कूद के विदा हेतै, कियाकि सासुर तऽ सासुर छै। हाँ? सारे तीर्थ धाम ससुर के आंगन में, सारे तीर्थ धाम ससुर के आंगन में, असारे असारह खलु संसारे सारह ससुर मंदिर। ये दुनिया में की चाहिए नहीं, जे छे से सासुर में छे। हर हिमालय शेते हरि शेते महाददो। महादेव घर जमैया के कैलाश में रहे छथि और नारायण सेहो समुद्रे में रहे छथि, समुद्र ससुर छथिन। तऽ जखन इहो सब सासुर के नहीं छोड़ै छथिन तऽ हम सब किया छोड़बै से कहू। जहिया मौका लगतै तऽ हमहूँ सब तऽ दैये देबै एकटा डेगे तऽ दोसरा डेग सासुर में। हाँ? सासुर लोग छोड़ैया। ताहि दुआरे सती महारानी कहलखिन अहाँके ससुर जग कऽ रहल छथि। भोला बाबा कहलखिन हमरा बुझल अछि जग कऽ रहल छथि, लेकिन अहाँके पिताजी हमरा से दुश्मनियो करै छथि, हमरा श्राप देने छथि, तैं हम अहाँके मना करब जे अहाँ ओतऽ नहि जाउ, कियाकि जतऽ अपमान हुए, अनादर हुए, स्वागत नहीं हुए, आमंत्रण नहि भेटा ओहि जगह पर नहि जाय। बिना कार्याणि मूढ़ा गच्छन्ति पर मंदिरम अवश्यम लघुताम यान्ति कृष्ण पक्षे यथा शशि। अनहरिया में यदि चंद्रमा उगि जथिन तो हुनकर क्यों पूजा करते हैं, पातिर देते क्यों? अमावस्या दिन यदि पूर्णिमा भऽ जाओ, प्रकट भऽ जेथिन चंद्रमा, तो क्यों पातिर देथिन? नहि देथिन। ठीक तहिना बिना बजेने बिना आवाहन के, ताहिमे जतऽ दुश्मनी के भाव रहे ओतऽ और नहि जेबाक चाही। आ जतऽ अगाध प्रेम छै ओतऽ तऽ लोग आमंत्रण पत्र के प्रतीक्षा नहि करै छै। लेकिन सती महारानी नहि मानलखिन, विदा भऽ गेलखिन। स्त्री हट तऽ स्त्री हट होइ छै। पिता भवन जब गई भवानी, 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 दक्ष त्रास काहुन सनमानी, दक्ष श्राप काहुन सनमानी, सादर भले ही मिली एक माता, सादर भले ही मिली एक माता, भगनी मिली बहुत मुस्काता, भगनी मिली बहुत मुस्काता, पिता भवन जब गई भवानी, पिता भवन जब गई भवानी, पिता भवन जब गई भवानी। जखन सती महारानी गेलथि हरिद्वार, केओ स्वागत नहि केलकै। जकरा अपना बेटी से प्रेम रहते से जमाय के गैर पड़ते, जमाए से बेटी के घर बसते ने, तो बेटी से अहाँ प्रेम कऽ रहल छी और जमाय के श्राप दऽ रहल छी, अहाँके जीवन में कहियो नौकरी नहि भेटा, कतौ अर्थ के उपार्जन नहि हुए, अहाँ भिखमंगा भऽ जाओ, एकर मतलब अहाँ बेटिए के भाग्य के उजारि रहल छी। केओ स्वागत नहि केलकनि, अपन माँ के अलावा केओ स्वागत नहि केलकनि। सती महारानी के बड़ कष्ट भेलनि। कतहु न दीख शंभु कर भागा, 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 तब सती उर मन भाया विषादा, सती उर मन भाया विषादा, सुनहु सभासद सकल मुनींदा, सुनहु सभासद सकल मुनींदा, कहीं सुनी जिन शंकर निंदा, कहीं सुनी जिन शंकर निंदा, सो फल तुरत लहब सब काहू, सो फल तुरत लहब सब काहू, भली भांति पछताव पिताहू, भली भांति पछताव पिताहू, भली भांति पछताव पिताहू, भली भांति पछताव पिताहू, पिता मंद मति निंदत तेहि, पिता मंद मति निंदत तेहि, दक्ष शुक्र संभव यह देहि, दक्ष शुक्र संभव यह देहि, जगदात्मा महेश पुरारी, जगदात्मा महेश पुरारी, जगत जनक सबके हितकारी, जगत जनक सबके हितकारी, अस कही जोग अगिन तन जारा, अस कही जोग अगिन तन जारा, भयउ सकल मख हाहाकारा, भयउ सकल मख हाहाकारा, सती मरत हरिसन बर मागा, सती ऋषि मुनि महात्मा, आइ हमर दुर्भाग्य है जे हम ओहि पिता लगमे ठाढ़ छी जे पिता शिव के द्रोही छथि, शिव के निंदक छथि। जै शिवजी से समस्त संसार के कल्याण होइ छनि, ओ भोला बाबा के निंदा भऽ रहल छनि, जिनका बिना यज्ञ नहि भऽ सकै, और स्वयं साक्षात अपने यज्ञ छथिन। महादेव के बिना कोनो यज्ञ नहि भऽ सकै, कोनो अनुष्ठान नहि भऽ सकै, कोनो काज नहि भऽ सकै। जे महादेव सम्पूर्ण जगत के कर्ता धर्ता संहर्ता छथि, तिनका से दुश्मनी कऽ रहल छथि। हे दक्ष प्रजापति, अहाँके विनाश के समय आबि गेलै, कियाकि जखन विनाश के समय आबै छै तखन व्यक्ति के बुद्धि नष्ट भऽ जाइ छै। विनाश काले विपरीत बुद्धि। संपूर्ण सभा के चेतावनी देलखिन है, जे केओ महादेव के निंदा कऽ रहल छी ओ सब तुरंत दंड के भागी है। हरिहर निंदा सुनै जे काना हो ई पाप गोघात समाना। सबके चेतावनी देलखिन है। महादेव जगत के आत्मा छथि, सबके हितकारी छथि, सबके कल्याण करे वाला छथि, सबक पिता छिया। हमर दुर्भाग्य है जे मूर्ख दक्ष प्रजापति के देह से हमर प्राकट्य है। हमर नाम दक्ष कुमारी है, दाक्षायणी है, गोत्रम त्वदीयम भगवान वृषध्वजो। यदि हम वापस चलि जाए तो महादेव हमरा दक्ष कुमारी कह के पुकार करते हैं, लेकिन हम नहीं चाहे छी जे एहन कर्म हुए। जे स्वामी के अवज्ञा कऽ हम एतऽ एलहुँ, आब हम स्वामी के वापस मुँह नहीं देखेबनि। हम ई कहैत देरी महाराज सभासद के संपूर्ण सभा के सूचना चेतावनी उपदेश करैत, यद अक्षरम नाम गिरे ऋतम नृणाम सकृत प्रसंगात अगमा सुहंत यद। एहि संसार में अगर भूलो से व्यक्ति, अनजान में व्यक्ति जबरदस्ती ककरो मुंह से शिव नाम निकल जाओ, शिव एक बेर, ओकर जन्म जन्मांतर के पाप तत्क्षण नष्ट भ जाइ छै एक बेर शिव कहला से। एहन महादेव से दुश्मनी करै छी अहाँ, अपना आप पर घृणा भ गेलै, हम कोन मुंह लऽ के जायब। स्वामी परमेश्वर होइ छथिन, हुनकर बात के काटि के हम एलहुँ अपना नैहर। किए तो भऽ सके हमरे हमरे स्वामी से गलती भेल हेतनि, हमर पिताजी से गलती नहि भेल हेतनि। हरेक पत्नी के इएह रहै छै, बाप हमर स्वामीए गड़बड़ छथि, हमर बरे बढ़िया नहीं छथि, और बाकी सब पूरा दुनिया बढ़िया। लेकिन आइ जखन ई देखलखिन दशा तऽ होइ छनि आब हम कोन मुँह लऽ कऽ वापस। ताहि दुआरे योगाग्नि प्रकट कऽ के देह के जरा के भस्म कऽ देलखिन महाराज। तक्षण अग्निकुंड में कूदि गेलखिन। महादेव से प्रार्थना करै छथिन, हमर प्रायश्चित, हमरा प्रायश्चित करे के लेल हमर पुनर्जन्म हुए, अहाँके सेवा में हम उपस्थित होबऽ चाहै छी। तही कारण हिमगिरि गृह जाई जन्मी पार्वती तन पाई। हाहाकार मच गेलै महाराज संपूर्ण सभा में। रुद्रगण सब दौड़ गेलखिन, देवता सब आक्रमण कऽ के मारि के भगा देलखिन। देवर्षि नारद बा सबटा समाचार भगवान शंकर के कहलखिन। समाचार सब शंकर पाए, वीरभद्र करी कोप पठाए, जटा के तोड़ के धरती पर पटक देलखिन। साक्षात वीरभद्र भगवान प्रकट भ गेला। बोले प्रेम से वीरभद्र भगवान की जय हो। यज्ञ विध्वंस जाय तिन कीना, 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 सकल सुरण विधिवत फल दीना, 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 समाचार शंकर सब पाए, समाचार शंकर सब पाए, वीरभद्र करि कोप पठाए, वीरभद्र करि कोप पठाए, यज्ञ विध्वंस जाय तिन कीना, यज्ञ विध्वंस विध्वंस जाय तिन कीना, जाय तिन कीना, जाय तिन कीना, जाय तिन कीना। जाय तिन कीना। पूरा हरिद्वार के यज्ञ के विध्वंस कऽ देलखिन वीरभद्र भगवान। और वह दिन वही जटा के एक दोसर खंड से भगवती भद्रकाली प्रकट भेलखिन। अष्टमी तिथि रहे, करोड़ों अरबों खरबों जोगनी के लेने प्रकट भेलखिन। ताहि दुआरे अष्टमी तिथि के व्रत दुर्गा पूजा में सर्वश्रेष्ठ व्रत कहल गेलै। एक दिन अष्टमी के व्रत केलासँ पूरा नवरात्रि के पुण्य प्राप्त भऽ जाइ छै। 9 दिन का व्रत के पुण्य केवल एक दिन व्रत केलासँ, अष्टमी के व्रत केलासँ। जरूरी नहीं छै 9 दिन व्रत करी, यदि शरीर अहाँके ठीक नहीं है एके दिन में भऽ गेल पुण्य सबटा, कियाकि ओहि अष्टमी तिथि के भगवती जगदम्बा प्रकट भेल रहथिन। आब तऽ महाराज वीरभद्र तऽ दक्ष प्रजापति के गर्दनो तोड़ि देलखिन। भृगु जी महाराज दाढ़ी पर हाथ दैत रहथिन, सौंसे दाढ़ी उखाड़ि देलखिन, एगोटा केस रह कहाँ देलखिन। भग देवता कहीं फोड़ि देलखिन, पूषा देवता के दांत तोड़ि देलखिन, ककरो टांग तोड़ि देलखिन, ककरो नाक तोड़ि देलखिन, ककरो काने उखाड़ि देलखिन, ककरो केसे झोटे सहित ब्रह्मांडे उखाड़ि लेलखिन। एतेक मारलखिन महाराज देवता सबके, देवता सबके पराय के बाट नहीं भेटलै। ओहि समय में जे ओहि दल में गेल रहे, भगवान ब्रह्मा जी के छोड़ के कियो नहीं बचला। भगवानो आयल रहथिन युद्ध करे के लिए, कियाकि दक्ष प्रजापति पैर पर खेस पड़लखिन, अहाँ तऽ हमर स्वामी छी। कहलखिन ठीक छै, जते काल टिकब तते काल। भगवान तऽ चाहते छथिन दंड भेटो एकरा। तो ओ जे एलखिन तऽ वीरभद्र भगवान प्रणाम केलखिन, सरकार अहूँ एली युद्ध करे ले? कहलखिन अहाँ अपन ड्यूटी करू, हम अपन ड्यूटी करै छी, देखल जेतै बाद में जे ककरा जय पराजय होइ छै। अहाँ भक्त वत्सल छियै तऽ हमहूँ भक्त वत्सल छियै ने, पार्टीके तऽ राखऽ पड़तै मन ने। तऽ नहि एला मालिक हमर। ओ जाकि दूटा बाण मारलखिन, भगवान कहलखिन हम जाइ छी, भऽ गेल हमरा। अपूज्याः यत्र पूज्यन्ते पूज्याः यत्र न पूज्यते तत्र त्रीणि भविष्यन्ति दारिद्र्यम मरणम भयम। शिव महापुराण का श्लोक छै। भगवान कहै छनि दक्ष प्रजापति के, जे जगह पर पूजनीय व्यक्ति के सम्मान ने, उचक्का के सम्मान, उदंड का आतंकवादी के प्रतिष्ठा, ओहि जगह पर दरिद्रता, मृत्यु और भय तीनों टा चीज आबि जाइ छै। दक्ष प्रजापति के या उखाड़ि देलखिन, अग्निकुंड में झोंकि देलखिन, जरा के राख कऽ देलखिन मुंड के। आब तो सब देवता एलखिन ब्रह्मा जी लग में, और ब्रह्मा जी एलखिन महादेव लग में, और सब गोटे बड़ा प्रेम से स्तुति करै छथिन भगवान के। यक्ष स्वरूपाय जटाधराय पिनाक हस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै अकाराय नमः शिवाय। बड़ा प्रेम भाव से भगवान को स्वागत करे, भगवान को पुकार करे छथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। शिव भोले भंडारी शरण हम आए तिहारी, रखियो लाज हमारी शरण हम आए तिहारी। आए तिहारी बाबा आए तिहारी, आए तिहारी, आए तिहारी। शिव भोले भंडारी शरण हम आए तिहारी, शिव भोले भंडारी शरण हम आए तिहारी। आइए प्रेम से। भोले भंडारी शरण हम आए तिहारी, रखियो लाज हमारी शरण आए तिहारी, रखियो लाज हमारी शरण आए तिहारी। शरण तिहारी भोले शरण तिहारी, शरण तिहारी भोले शरण तिहारी, शरण तिहारी बाबा शरण तिहारी, शरण तिहारी बाबा शरण तिहारी, रखियो लाज हमारी शरण आए तिहारी, रखियो लाज हमारी शरण आए तिहारी। हर हर महादेव। सोहे। बाघंबर तेरे अंग पे सोहे। बाघंबर तेरे अंग पे सोहे। डिम डिम डमरू मन को मोहे। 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 नंदी की असवारी शरण हम आए तिहारी। नंदी की असवारी शरण हम आए तिहारी। रखियो लाज हमारी शरण हम आए तिहारी। रखियो लाज हमारी शरण हम आए हर तिहारी। हर महादेव। भूत पिशाच नृत्य कर संग में। भूत पिशाच नृत्य कर संग। भूत पिशाच नृत्य कर संग में। भूत पिशाच नृत्य कर संग। नाचे दे दे ताली शरण आए तिहारी। नाचे दे दे तारी शरण आए तिहारी। शिव भोले भंडारी शरण आए तिहारी। शिव भोले भंडारी शरण आए तिहारी। ओ विष को पी कर क्षण में शिव ने। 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 देवों की विपदा तारी शरण आए तिहारी। देवों की विपदा तारी शरण आए तिहारी। ओ शिव भोले भंडारी शरण। सब उठने हाथ ऊपर कर कर हर हर महादेव। तारी शरण आए तिहारी। शिव भोले भंडारी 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 शरण आए तिहारी। हम आए तिहारी। आए तिहारी। आए तिहारी। बोले प्रेम से गौरी शंकर भगवान की जय। जय। समस्त देवगण भगवान के शरण मिलखिन है और भोला वत क्षणे रुष्टा क्षणे तुष्टा आसुतोष तुम अवढर दानी आरती हरहु दीन जनु जानी। ततेक स्तुति केलखिन सब गोटे मिल के बाबा प्रसन्न कहलखिन ठीक से देखियो प्रसन्न तो भऽ गेलहुँ, हम सबके स्वस्थ कऽ देब, लेकिन हम यज्ञ लगमे नहीं जायब, कियाकि जखन हमरा किछु भेटबे नहि करत तहन रुक किया जाउ हम। ब्रह्मा जी कहलखिन आइ से अंतिम भाग यज्ञ के सबटा अहाँके 75% में पूरा विश्व, 25% छुच्छे अहाँके से। ताहि दुआरे देवता सबके लोग खोटि खोटि के दै छथिन फूल और फूलडाली जखन बचि गेल अगर से अंत अंत में हर हर महादेव बाबा के पूरा झाँपि तोपि के एकदम करकरा के श्रृंगार कर दै छथिन। डाली झाड़ि महादेव के पूजा जे बचि गेल से अगर से दियौन बढ़िया जकाँ, हुनका पूजा में कोनो कमी नहि करबाक चाही। तखन ओ दक्ष प्रजापति के गर्दन में ओ जड़ि गेल रहे तऽ छागर के मूड़ी जोड़ि देलखिन और श्राप रहे नंदी बाबा के पड़ल जे बकरा वाला मूड़ी भऽ जायत अहाँके वस्त्र मुखो। ओ छागरे के मुड़ी से स्तुति केलखिन तते बम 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 केलखिन आके जे ओ बम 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 महामंत्र भऽ गेलै। इति गलरवम, गाल बजा के जे गलरव करते पूजा के अंत में, तो महादेव सब त्रुटि के हटा के, ध्यान पर से हटा के प्रसन्न भऽ जाइ छथिन, त्रुटि नहि देखै छथिन। दक्ष प्रजापति भगवान के स्तुति केलखिन हँ, अभिमान समाप्त भऽ गेलनि। तऽ कहै के बाद जे अभिमानी जीव के गर्दन कटि जाइ छै, कियाकि ओकर गर्दने नीचा नहि झुकै छै। ऊँट के स्थिति गंभीर किया भऽ जाइ छै? ऊँट के गर्दन नीचा नहि होइ छै महाराज। तैं जीवन में सदैव फूलों से नित हंसना सीखो, भौड़ों से नित गाना। बचपन में पढ़ने रही हम सब। झुकी हुई डाली से सीखो नित नित शीश झुकाना। जीवन में जते विनम्र भाव से रहबे अहाँ ओतेक आगू बढ़ि जाए। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। या सती महारानी आगू आबि के से पर्वतराज हिमालय के पुत्री पार्वती के रूप में जन्म लेली और जन्म कोटि लगी रगर हमारी, बरौ समुनत रहो कुमारी। भोला बाबा के तपस्या केलखिन, भोला बाबा के फिर प्राप्त केलथि। पूर्व जन्म के जे प्रायश्चित रहनि तकरा प्रायश्चित पश्चाताप कऽ के केलथि। राम कथा सुनि के समस्त पाप ताप के संहार कऽ देलखिन। तऽ वएह भोला बाबा कहै छथिन, धन्य धन्य गिरिराज कुमारी, तुम समान नहीं को उपकारी। पिछला जन्म में 2 बेर बात नहीं मानलखिन, जानकी जी के रूप बना के चलि गेलखिन राम जी के परीक्षा ले के लेल। नैहर जाय मना केलखिन तो विदा भऽ गेलखिन। तऽ जे स्वामी के अवज्ञा करै छथि जे स्त्री, हुनकर लोक और परलोक दुनू नष्ट भऽ जाइ छै। ताहि दुआरे सावधान भऽ के गृहस्थ जीवन में रही और जिनका संगे संबंध भऽ जाय पहिले हुनका प्रसन्न कऽ के राखी, ताहि बाद दुनिया प्रसन्न रहे न रहे ओहिसँ मतलब नहीं छै महाराज। जलता है तो जलने दो, लेकिन अपना स्वामी के प्रसन्न कऽ के राखी, कियाकि लोक और परलोक में वह अहाँके सहायता करता, दोसर क्यों नहीं करत। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। अब कभी बौर हमार बढ़िया नहीं तो बौर रावण तो नहीं ने छथि। रावण के पत्नी मंदोदरी महान पतिव्रता कना भेलखिन से हमरा कहू, जकर बौर दुनिया के सबसे नंबर 1 आतंकवादी, आ तिनकर पत्नी के नाम महान पतिव्रता में अहल्या, कुंती, तारा, द्रौपदी, मंदोदरी तथा पंचकन्या संस्मरण नित्य महापातक नाशनम। रावण गलती केलखिन, गलती के सजा हुनका भेटलनि। मंदोदरी हुनका से हाथ जोड़ के प्रार्थना करै छथिन, स्वामी एना नहि करू, स्वामी एना नहि करू, भजन करू, चलू भगवान के शरण। नहि मानलखिन तऽ अपने जरै छै अपन धर्म के पालन। अब अहूँ लाठी लगत तैयार बर के सामने, नहि मानबै तऽ कपार फोड़ि दे। आइ काल्हि होइते छै, लऽ गेली बर के घुमबै लए, पिकनिक मनबै लए, कुट्टी कुट्टी काटि के अटैची में सेट कऽ देलकै। हाँ, प्रेम से कहियो राधे राधे। ब्लू ड्राम में सेट कऽ देलकै, सीमेंट भरि देलकै। आब तऽ लोग बियाह करे से पहले सोचे है कि कहीं दहेज में बुल्लू वाला ड्राम नहीं दे। हाँ? नहीं, बिंदु? कहलकै 2 सीमेंट बोरा एकटा ड्राम लेने आ, बर छोड़ि देलकै घर, भागि गेलै, बाजी भऽ गेलै। कहलकै लगे हमरो आब समय आबि गेल, ई ब्लू ड्राम क्या मंगबैया। हाँ, एहन स्थिति छै महाराज। ताहि दुआरे एहि तरह पार्वती मैया भोला बाबा के सेवा करै छथि और जीवन के धन्य बनेलथि। आगू के प्रसंग में मनुजी महाराज के पुत्र उत्तानपाद जी राजगद्दी पर बैसला, जिनकर 2 पत्नी छथिन, सुनीति और सुरुचि। सुनीति के अर्थ होइ छै सुंदर नियम पर चले वाली बुद्धि, सद्बुद्धि के नाम छनि सुनीति, और सुरुचि के नाम छनि मनमानी बुद्धि। जे कुसंग करे है, गलत व्यक्ति के संग करे, ओकर बुद्धि मनमानी भऽ जाइ छै। और जे सत्संग करे तो निर्णय करे छै हमरा की करबाक चाही, की नहि करबाक चाही, की खेबाक चाही, की नहि खेबाक चाही, की बजबाक चाही, की नहि बजबाक चाही। ओ भेलै सद्बुद्धि। सत्संग से जे उत्पन्न बुद्धि छै ओकर नाम छै सद्बुद्धि, और कुसंग जे करबै गलत व्यक्ति के संग तो मनमानी बुद्धि भऽ जाइ छै। आ उत्तानपाद के छिया तऽ ई जीवात्मा जे माँ के कोख में उल्टा लटकल रही, उत्तानो यस्य पादो स उत्तानपाद, पैर ऊपर मुड़ी नीचा। ई हमरे सबके कथा छी। हमरा सबके माइंड में 2टा बुद्धि है, एकटा कुबुद्धि और एकटा सद्बुद्धि। अब जै पर बेसी जल फूल देबै ओ बढ़तै, जकर बेसी संरक्षण करबै वएह बढ़तै, जकरा जतेक रिचार्ज करेबियो। गड़बड़ मेमोरीके रिचार्ज करेबै कि नीक मेमोरीके रिचार्ज करेबै, चार्ज करबै, से अहाँ पर विचार करैए। सत्संग करबै तऽ सद्बुद्धि रूपी जे मेमोरी है ओ महाराज बढ़िआँ हेतै, तऽ अहाँके सद्ज्ञान भेटत, गुरु भेटतथि, भगवान भेटतथि, और कुबुद्धि तऽ नरक भेटत। तो सुनीति महारानी के पुत्र के नाम छनि ध्रुव जी और सुरुचि महारानी के पुत्र के नाम छनि उत्तम। मनमानी बुद्धि कखनो चाहते हमरा केओ नीक शिक्षा दिया। हम सब जे जाइ छियै जखन कथामे तऽ हमरा सबके बहुत गोटे मैसेज करै छथि जे अहाँके एहि तरहक बात नहि बजबाक चाही, कि प्याज लहसुन नहि खाओ, एना नहि खाओ, ई नहि करू तऽ की करू, मरि जाओ। तऽ मनमानी बुद्धि कखनो नहि चाहते जे हमरा केओ नियम कानून कहे। अहाँ बच्चाके जे कहबै भोरमे उठै लए, उठते हो, आ जे उठै लए कहते ओ दुश्मन भऽ जेतै ओकरा। समाजमे अगर कोनो व्यक्ति ओकरा कहथिन मरद बौआ की पढ़ै छी, तऽ दोसर दिनसँ भेटो नहि करते हैं, कक्का एक नंबर के खराब लोक छै। ओ जखन देखै छै तऽ हमरा डिमोरलाइज जे करैत रहै छै हमरा। जे अहाँके नीक करैके प्रयास करते ओ बुद्धि ओकरा बढ़िया नहि लगते हो। रंग बिरंग के भोजन करे के इच्छा होइ छै मन के, आ ओकरा जे कहियो नहीं नहीं मैगी नहीं बढ़िया, एहिमे बहुत केमिकल रहै छै, चर्बी रहै छै, नहि खाओ। ई रंग बिरंग के जे अहाँ पदार्थ खाइ छी बाहर के, पिज्जा बर्गर फलना चिल्ला, ई सब, ई सबटा केमिकल देल बड़ा खराब रहै छै। चॉकलेट नहि खाओ, ई नहि खाओ, तऽ लोकके खराब लगै छै बच्चाके, शायद दुश्मनी छनि हिनका हमरा से। आ जे ओकरामे रुपैआ दऽ देतै ओ स्नेही भऽ गेलै। आ बादमे जाके जखन ओ दाँत उखड़ै छै, कीड़ा लागि जाइ छै, रंग प्रकारके बीमारी पकड़ै छै, तखन मोन पड़ै छै। तऽ मनमानी बुद्धिके दुश्मनी छै सद्बुद्धि से। सुरुचि महारानीके दुश्मनी भऽ गेलनि सुनीति से, अपना राजाके वशमे कऽ लेलखिन। ओ चाहै छै मनमानी बुद्धि देहके वशमे करिय, ए देह अपना वशमे कऽ लै छै अहाँके। तो भेलनि की, तो ध्रुव जी महाराज के एक दिन इच्छा भेलनि जे पिता के कोरा में बैसी, तऽ एतेक दूषित आचरण छनि छोटकी रानी के। ध्रुव जी महाराज जे बैसे लेल गेल रहथिन कोरा में, हुनका गट्टा पकड़ के झमारि के नीचा खसा देलखिन। नवत्स नृपते भवान आरोढुमर्हति न गृहीतो मया त्वं कुक्षावपि नृपात्मजः। हे बच्चा, हे हे नादान बालक, हे मूर्ख बालक, तोरा साहस केना भेलो ओहि कोड़ा में बैसी के? ई गद्दी हमर बेटा उत्तम के, तोहरे पर अधिकार नहीं छो, कियाकि तोहर मैं अभागिन छो, दासी जकाँ रहै छो, और तोरा कना सेहनता भऽ गेलो राजगद्दी पर बैसी? अपमान कऽ देलखिन जे ध्रुव जी महाराज परम भक्त भगवान के। आ ध्रुव जी गद्दी पर बैसे ले नहीं गेल रहथिन, कियाकि भगवान के भक्त के संसार नहीं चाही। ओ तऽ अपन पिता के प्रेम दुलार स्नेह लेल कोरा में गेल रहथिन। अब पिता के कोरा में बच्चा जेतै ताहिके लेल लाइसेंस चाही ओकरा, सरकार से जाके मुखिया जी से दस्तखत करा के दे की एफिडेविट बनबऽ पड़तै वकील साहब से की जे हम पिताजी के कोरा में 2 घंटा के लेल चेयरमैन कनि बना दिअ छै ना। बच्चा प्रेम स्नेह से गेल रहथिन, बड़ा कष्ट भेलै, कानऽ लगलखिन, माँ जहिना ओ अहाँके बेटा तहिना हमहूँ बेटा छी ने अहाँके। सहोदर बहिन छथिन सुनीति सुरुचि और छोटकी मैं। अरे मैं अगर ममता नहीं देते तो दुनिया में ममता बच्चा कतौ जाके प्राप्त करते से? ममता का अर्थ होइ छै जे जे आचर में पूरा दुनिया के मैं समेट लो, नहीं कि केवल अपने टा बच्चा के। बाघिनो जे छै ने से जखन ओकरा प्रसव के समय अपन बच्चा जखन दूध पीबै छै, ओहि काल में यदि गायो के बच्चा दूध पीबै लए चलि जेतै, ओकरा कुकुरो के बच्चा तो मारे नहीं छै, बच्चा के दूध पियाबै छै ओकरा। संसार में अगर मैं के एहन स्वभाव भऽ जेतै तऽ दुनिया में और के प्रेम देतै से कहू? और कतऽ जाके प्रेम प्राप्त करतै से? तपसा आराध्य पुरुषम तस्यवानुग्रहेण। ध्रुव जी कहलखिन, माँ गद्दी पर केना बैसबै हम से कहू? केना अधिकार भेटत जे हम पिताजी कोड़ा में चलबै? सुरुचि के तऽ सौतीन वाला डाह रहनि, कहलखिन चलि जाओ जंगल, और जंगल में जाके भगवान से पूछू जे हमर एहन दुर्भाग्य किया हमरा देल? भगवाने सबके भाग्य और सद्भाग्य दुर्भाग्य दै छथिन, जो जाके पुछिहौन, और जखन पुनः हमरा कोख से तू जन्म लेबा तखन ई गद्दी पर तोरा बैसैके अधिकार भेटतौ। कुपुत्रो जायत क्वचिदपि कुमाता न भवति। शास्त्र कहै छथिन जे संतान कुपुत्र होइ छै, माय कुमाय नहि होइ छै। यदि माय ममतामयी हेथिन कौशल्या सनक, यशोदा सनक, तऽ की अहाँके लगे घरमे समस्या हेतै कतौ? बड़ा कष्ट भेलनि महाराज ध्रुव जी के। आबि कऽ माँ के आँचर पकड़ि कऽ कानऽ लगलखिन, किछु नहि बाजल। मातु सपत्न्या सुदुरोक्ति विद्ध श्वसन रुषा दंड हतो यथा। जेना साँप के केओ मारि दो, मुँह थकुचि दो तऽ फुफकार करै छै, तहिना ठोर सुखा गेल छै, फकफक कऽ रहल छै, अधर थरकि रहल छै। आबि कऽ माँ के पकड़ि कऽ कानऽ लगलखिन। दोसर बच्चा सब कहलकनि, माँ अहाँके बेटा के संगे ई व्यवहार भेल सभाके बीचमे, और राजा एको बेर किछु नहि कहलखिन। सुनीति मैया के छाती उलटि गेलनि जे आइ तक कहियो जीवन में हम अधला नहीं सोचै छी ककरो, आ नहि अपना बच्चा के शिक्षा दै छी हम, आ नहि हमरा संसार के कोनो सुख भोग के कामना है। जे हमरा सुख भेटबाक चाही से तऽ राजा हमरा नहि देलथि कहियो, कम से कम एहि संतानों के तऽ देबाक चाही। सुनीति महारानी सोचै छथि कहीं हमर बच्चा के दुर्गुण नहि प्रवेश कऽ जाय। अपने बच्चा के कमी देखबऽ लगलखिन, बेटा अहीं में कमी है, छोटकी माँ के कोनो कमी नहि, हुनकर गलती नहि छै। जे गद्दी पर बैसे के लेल अहाँके बाबा तपस्या केलथि ताहि पर अहाँ डायरेक्ट चलि गेलियै बैसे लेल। जे गद्दी पर बैसे के लेल अहाँके परबाबा तपस्या केलथि, हे बेटा दुनिया में मंगनी में कोनो वस्तु केओ दिया न तो ओकरा नहीं स्वीकार करे, ओ बेसी दिन के सुख भोग नहीं दै छै, अपना परिश्रम से उद्यमे नहीं सिद्ध्यन्ति कार्याणि न मनोरथे नहि सुप्तस्य सिंहस्य प्रविशन्ति मुखे मृगाः। उद्यम से परिश्रम से कोनो वस्तु प्राप्त करी अहाँके सुख देत। अरे बेटा अहाँके छोटकी माँ गलत कहाँ कहलथि? अहाँ कहलथि ने भजन करे ले जाओ, दुनिया में जे कहे भजन करे के लेल ओहिसँ पैघ उपकारी दुनिया में कियो नहि। भूरी दा जना गोपी गीत, ये दुनिया में सबसे पैघ दानी ओ छथि जे भगवान के नाम के दान करै छथि, भगवान कथा के दान करै छथि। हम तऽ कहियो नहि अहाँ कहलहुँ भजन करे ले जाय लए, अहाँ जाओ, यदि भगवान के कृपा भऽ जेतै ने तऽ अहाँके दुनिया अहाँके कदम में रहत, अहाँके पैर पर राखल रहत। जा पर कृपा राम के हो, जा पर कृपा राम के होई, ता पर कृपा करे सब कोई, ता पर कृपा करे सब कोई, ता पर कृपा करही सब कोई, ता पर कृपा करही सब कोई। ध्रुव जी महाराज के लगन हृदय में बैस गेलनि बात, माँ के बात। जे अपने स्वयं ओ काज करै छै, ओ उपदेश करते तऽ प्रभाव पड़बे करते। माँ हमरा कहू भगवान केना भेटतथि, हमरा कतऽ भेटतथि से कहू। हे बच्चा, जीव के प्रथम कर्तव्य छनि भगवान के भक्ति केनाइ, और अहाँके असली माता पिता वएह छियै। तैं त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। हाँ जाओ भगवान के शरण में, भगवान जंगल में भेटता, गाम पर क्या नहीं भेटता, जंगले में क्या। सुनीति में सोचे छथिन कहबनि जे गामे पर बैस के भजन करू तो फेर नजर जेतनि उमरे, ध्यान जेतनि छोटकी माँ पर, भाय पर, दुश्मनी आबि जेतनि। तेहन काजे ने करिए दुश्मनी के जो बीज छै से गाछ बनो, गाछ नष्ट भऽ जाओ, अंकुर नष्ट भऽ जाओ। असली माँ के यह काज छियनि जे अपने बच्चे बच्चा में कमी निकालि के ओकरा सही रास्ता पर लाबू। हे बेटा, जाय से पहले अपना माँ के प्रणाम कऽ लेबै। छोटकी माँ लग में पठेलखिन प्रणाम करे ले, कियाकि प्रणाम ओकरे लोग करै छै जकरा से दुश्मनी के भाव नहि रहै छै। जाके प्रणाम केलखिन, सब आशीर्वाद देलखिन। ओ तऽ और मोन से देलखिन, भने जा रहल छै मरि जेतै, हमर बेटा असगर राज्य करत, अकंटक राज्य करत। और जखन विदा भेलखिन तऽ नारद बाबा आबि गेलखिन परीक्षा लै लए। हे बेटा, मुनय पदवीं यस्य निःसंगे नोरु जन्म भी। हे बेटा, हे ध्रुव जी, अहाँके जे अवस्था है ओ खेल कूद के समय है। कतऽ जा रहल छी अहाँ? जन्म जन्म मुनि जतन कराही अंत राम कही आवत नहीं। अहाँ 5 वर्षक अवस्था है, ककरा ने घर में माय और पिता डांटे छै ताहि दुआरे बच्चा बाबाजी भऽ जेतै? खेल कूद करू अखन जाके, समय एते जखन बूढ़ है तऽ चौथे पन नृप कानन जइहे। राजा सबके परंपरा छै चारिम अवस्था में जंगल जाइ छै। अखन ने ध्रुव जी कहलखिन, हे बाबा, पहिले ई तऽ कहू जे अहाँके परिचय की है जे अहाँ रास्ता में हमरा ब्रेकर बना के रोकि रहल छी नेशनल हाईवे पर में? हाईवे पर में जल्दी ब्रेकर नहीं होइ छै, एहने जगह गड़बड़ रहते तखने देबऽ पड़ै छै, नहीं तऽ नेशनल हाईवे पर ब्रेकर के अलाउ नहीं छै। हम ओना लग में देने छै कियाकि ओतऽ छै क्रिटिकल समस्या छै, ताहि दुआरे इम्हर से झंझारपुर इम्हर से महाराज तैं दऽ देलकै। सबठाम ब्रेकर नहीं रहै छै। आज ब्रेकर बनि के लिए से किया से हमरा कहू। कहलखिन हमरे नाम देवर्षि नारद जी छी, देवर्षि नारद। कहलखिन हमरा तऽ लगैए जे अहाँ नकली नारद जी छी, कियाकि असली नारद जी के गुण धर्म नहीं छियै। ध्रुव जी कहै छथिन हमर माँ हमरा कथा सुनाबै छलथि नारद भक्ति सूत्र पंचरात्र के। नारद बाबा नारम अज्ञानम हरति भक्तिम ददाति श्रेष्ठ मार्गम प्रददाति सह नारद। अज्ञानता के छीन के अज्ञान द के भगवान लग तक पहुंचा दै छथिन। आ नारद जी जतऽ सील मोहर मारि दै छथिन ओ सामान के भगवान रिजेक्ट नहीं करै छथिन। अन्य धर्मान तिरस्कृत्य लिखल की ना पद्म पुराण में भक्ति महारानी के वचन दै छथिन, यदि हम हरि के दास छी तऽ अहाँके वचन दै छी अहाँके घरे घरे स्थापना कऽ देब। यदि अहाँके हृदय में भक्ति के कनियो बीज आबि रहल है तऽ अहाँ बुझू नारद बाबा कृपा कऽ रहल छथि, कियाकि हुनकर प्रतिज्ञा छै कि हम घरे घरे भक्ति के स्थापना कऽ देबै। ताहि दुआरे हमर माँ तऽ हमरा ई कहै छलथि, अहाँ तऽ उल्टे हमरा कहै लेलहुँ हँ। ई तऽ लक्षण देवर्षि नारद बाबा के नहि छियै। हम तऽ ठानि लेने छी जाहि पद पर जाहि गद्दी पर आइ तक हमर बाप दादा परदादा नहि बैसल हेता ओहि गद्दी के प्राप्त कऽ के हम देखेबै। लगन लागि गेलै। आ जखन लगन लागि जाइ छै महाराज तखन दुनियाके कोनो ताकत ओकरा रोकि नहि सकैए। ताहि दुआरे हमरा जाय दिअ और यदि अहाँके कृपा अइ तऽ हमरा किछु शिक्षा दिअ। नारद जी बुझि गेलखिन बच्चा माने वाला नहीं है। लाली तेरे लाल की जित देखू तित लाल, ओरिजिनल पक्का चेला हाँ? चंद्र टरे सूरज टरे। नारद बात परीक्षा लेत रहथिन ये चुटपुटिया भगत छिया कि ओरिजिनल छिया। नारद जी कहलखिन बच्चा हम तो परीक्षा लेत रही अहाँके भगवान के प्राप्ति करे के ई विधान छै, पहले अहाँके दीक्षा लेबऽ पड़त। मंत्र दीक्षा देलखिन, चंदन कंठी देलखिन, द्वादश तिलक कऽ देलखिन और निम्बार्क संप्रदाय के अनुसार जे दीक्षा के विधान छै ओ मंत्र देलखिन, ओम नमो भगवते वासुदेवाय। सतयुग के समय में यह महामंत्र छलखिन, एहि महामंत्र देलखिन कान में। और एकर निश्चित सिद्धांत छै अगर 7 दिन 7 राति कियो 24 घंटा जप कऽ लिया तऽ आकाश में विचरण करे वाला महात्मा सब दर्शन दऽ दै छथिन। अखनो आकाश में राति के महात्मा सब भ्रमण करैत रहै छथिन आकाश में, हमर ज्ञान कियो लऽ लेतै, हमर कियो बुद्धि लऽ लेतै, ओ सब बांटै के लेल आकाश में विचरण करैत रहै छथिन। हुनका ओहन सत्पात्र नहि देखै छनि जकरा झोड़ी में जाके ओ ज्ञान बुद्धि भक्ति विवेक बाँटि के चलि जेथिन, कियाकि हृदय ततेक दूषित भऽ गेल छै आइ काल्हि हमर अहाँके, ओ सब बौआइत रहै छथिन आकाश में। सब ज्ञान दऽ देलखिन मंत्र के माध्यम से केना भगवान के भक्ति पूजा हेतनि सब विधान बुझा देलखिन। और कहलखिन माँ की कहलथि अहाँके से कहू, तऽ माँ कहलथि जे वन चलि जाउ। अच्छा कोन वन? तऽ से नहि कहलथि, कहलथि वन चलि जाउ। तऽ गुरुजी कहलखिन ठीक छै, माँ कहलथि वन जाय लए, हम कहै छी मधुबन चलि जाउ। गुरु कृपा करै छथिन तऽ वन मधुबन भऽ जाइ छै। कोन मधुबन? मधुबन में राधिका नाची रे, मधुबन में राधिका नाची रे, गिरधर की मुरलिया बाजी। ढोलक छम छम कामनी आ, आ, ढोलक छम छम दमकत जैसे दामिनी चंचल प्यारी छवि लाग रे मधुबन में राधिका नाची रे मधुबन में राधिका। मृदंग बाजे तिरकिट धुम तिरकिट धुम दादा, मृदंग बाजे त्रिकुट धुम त्रिकुट धुम दादा, नाचै झूम झूम दाधै दाधै झूम झूम दा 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 झूम झूम दा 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 दा। बन में राधिका बन में राधिका नाची रे गिरधर की मुरलिया बाजी रे। गिरधर की मुरलिया बाजी रे, मधुबन में राधिका नाची रे मधुबन में राधिका। पग में घूंघर आ, आ, पग में घूंघट बांध के मुकरा पे डाल के चैनन में गजरा लगा। ए मधुबन में राधिका नाची रे मधुबन में राधिका नाची रे, गिरधर के मुरलिया बाजी रे, गिरधर की मुरलिया बाजी रे, मधुबन में राधी मधुबन में राधी मधुबन में राधिका नाची। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तारे धीम धीम दा ना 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 धी धी दा धी दा दा रे धीम धीम दा ना ना धी दा ना ना दा रे धीम धीम दा ना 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 धी धी दा धी दा दा रे दा धी धी दा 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 रे धीम धीम दा ना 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 धी दा धी दा दा रे धीम धीम दा ना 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 धीम धीम दा ना ना धीम दा ना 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 दा ना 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 दा ना ना धी धी धीम दा ना ना धी धी धीम दा ना ना धी धी धीम। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तत्तात मधुवनम गच्छ। हे तात, हे ध्रुव जी महाराज, अहाँ मधुबन चलि जाओ। मधुबन मथुरा जी लगमे छथिन। जमुना जी के तट पर में जाके स्नान करै छथि, उपवास करै छथि, व्रत करै छथि, फलाहार करै छथि। आइ जे फल खेलै तब तेसर दिन खेता। एक महीना तक 3 दिन का नियम केलखिन हँ। बीच में एक दिन साफे छोड़ि दै छथिन। आइ खेलहुँ परसू खायब, बीच में किछु नहि। दोसर महीना एलै तब सुखायल घास पात खायब। आब महाराज 6 दिन का नियम, आइ जे खायब तऽ छठम दिन खायब। तेसर महीना एलै तऽ जल पी के, आइ जे जल पीब तऽ 9म दिन जाके जल पीब, बीच में 7 दिन किछु नहि। चारिम मास एलै तऽ महाराज केवल हवा पी के, और 5म महीना जखन एलै तऽ जलो छोड़ि देलखिन, फलो छोड़ि देलखिन, पातो छोड़ि देलखिन, हवा सेहो त्याग कऽ देलखिन। जितश्वासो नृपात्मज, गुरु मेहरबान तऽ चेला पहलवान। गुरु के कृपा प्राप्त भऽ गेलनि, सब किछु के त्याग कऽ के केवल भगवान पर दृष्टि छनि। ध्यान ब्रह्म पदे केन तस्थोस्तानुरिवाचल। जेना खाम गाड़ल हो, टसमस नहि करै छै हो, हवा हो बिहार हो, जे दलान पर जे खम्बा छै ओ हिलतै नहि हिलतै। विशेषे भूकंप तुकंप हेतै तखन हिलतै, नहि तऽ ओना नहि हिल सकैया। ध्रुव जी महाराज एक औंठा पर ठाढ़ भऽ कऽ भगवान के भक्ति केलखिन। समस्त देवता विचलित भऽ कऽ भगवान के शरण में, सबक श्वासे ऑक्सीजने बंद भऽ गेलै। भगवान कहलखिन अहाँ सब चिंता नहि करू, हम दर्शन करै लए जा रहल छी। मा वैष्ट बालम तपसो दुरतया। हमर बच्चाके तपस्याके प्रभावसँ ई धरती दलमलित भऽ गेलै, प्राणवायु समाप्त भऽ रहल छै सबके। तऽ भृदृक्षया गतः सहस्त्र शीर्षापि ततो गरुत्मता मधोर वनम भृत्य दिदृक्षया गतः द्रष्टुम आगतः। ई नहि देलखिन दर्शन देल भगवान गेलखिन, दर्शन करे ल भगवान एलखिन। हमरा अहाँके जतेक मन के कामना रहत, उत्कंठा, लालसा, सेहनता, भगवान के दर्शन करे ले जैतहुँ, ओहिसँ बेसी भगवान के मोन रहै छनि जे हम अपन भगत के देखे ले जाय। ओहिसँ बेसी सेहनता तऽ भगवान देखे लेलखिन, दर्शन करे लेलखिन, दर्शन दे ले नहि एलखिन। भगवान प्रकट भेलखिन तऽ अंत घट में जे भगवान के दिव्य झांकी रहन से अलक्षित भेलै तिरोहितम। आँखि तकलखिन, सामने में देखलखिन भगवान ठाकुर जी के विराजमान अद्भुत महाराज ठाकुर जी। शांताकारं भुजगसेनम पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगन सदृशं मेघवर्णं शुभांग। अद्भुत स्वरूप भगवान के छनि, नील आकाश के समान भगवान के स्वरूप छनि, शांताकारम स्वरूप छनि, एकदम शांत भगवान रहै छथिन। भुजग शयनम, शेषनाग के सज्जा पर सुते वाला भगवान, ओ भगवान एलखिन मधुबन में दर्शन दे के लेल। भगवान के जे स्वरूप छनि ओ देख के ध्रुव जी महाराज चकित भऽ गेलै, एतेक सुंदर भगवान छथिन। लेकिन आब अफसोस होइ छनि जे किछु पढ़ि लिख के नहि एलहुँ, भगवान के की सुनेबनि। 5 वर्षक बच्चा, उपनयनो नहि भेल रहनि, की शिक्षा लऽ के गेल रहथिन? 5 वर्षक बच्चा के उपनयन होइ छै? नहि होइ छै। बिना उपनयने के गेल रहथिन। तऽ मोन मे भेलनि जे की हिनका करियनि जाहिसँ प्रसन्न हेथिन। तऽ मोन पड़लनि जे माँ सिखाबै छलखिन अपना से श्रेष्ठ व्यक्ति के देखे दरी प्रणाम कऽ लेबै। तऽ बबंद तांगम विनिमज्ज दंडवत, तुरंत दंडवत प्रणाम केलखिन भगवान के। पाही पाही कही पाही गोसाई, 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 पाही पाही कही पाही गोसाई। भूतल पर लकुटी की नाई, भूतल पर लकुटी की नाई। पाही पाही कही पाही गोसाई, पाही पाही कही पाही गोसाई, पाही गोसाई, पाही गोसाई। तुरंत दंडवत प्रणाम केलखिन। भगवान देखलखिन, भगवान आश्चर्य में छथि जे 5 वर्षक बच्चा के खेल कूद से तो फुर्सते नहीं रहे छै, दूध पीबै से। एतऽ तऽ बूढ़ पुरान के मोन नहीं छै भजन करी हम, हैं? भजन बिन जीवन बीत रहल है, आ तैयो अहुरिया काटि पटपटा रहल छी, मैथिली भाषा में छिछिया रहल छी, अहियो से और नीचा भाषा हेतै कोनो, उंगना रहल छी। कते पर्यायवाची शब्द हाँ? साफ सुथरा में तो भ्रमण कर रहल छी, आ कते देखियो मैथिली में कतेक चीज सब सब उंगना रहल छी, पटपटा रहल छी, चिचिया रहल छी, हैं? पटपटैनी लागल है, उर्बीरी लागल है। बात इतनी छै जे घूमि रहल छी, व्यर्थ समय बर्बाद कर रहल छी, भगवान के भजन करे पर ध्यान नहीं है। लेकिन ध्रुव जी महाराज 5 वर्ष में भगवान के प्राप्त कर लेले। एकर असंभव किछु नहीं छै दुनिया में। भगवान हृदय से लगा के कोरा में बैसा लेलखिन। जे कोरा में बैसे के लेल ध्रुव जी महाराज लालायित रहे जे पिताजी कोरा में बैसेते। पिता भगवान होइ छथिन बच्चा के लेल, लेकिन एहि जगत के स्वामी जगदीश अपना कोरा में बैसा के आलिंगन केलखिन, दुलार केलखिन, आँखिक नोर से अभिषेक केलखिन जे हमर दर्शन के लेल एतेक व्याकुल जे संसार के सुख के त्याग कऽ लेलथि। भगवान तऽ घट घट वासी छथिन, अंतर्यामी। ध्रुव जी महाराज के जे मोन में चलैत रहनि जे किछु स्तुति करितियनि, तऽ भगवान बुझि गेलखिन। भगवान के कृपा देखियौन केना होइ छनि। भगवान अपन गाल छुआ देलखिन, भगवान शंख गाल में सटा देलखिन। पस्पर्श बालम कृपया कपोले, जाकि अपन शंख जे वेदमय शंख छथिन ओ गाल से छुएलखिन। ध्रुव जी महाराज परम विद्वान भऽ गेलै, बिना पढ़ने, बिना गुरुकुल गेले। मूकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरिम यत कृपा तमहम वंदे परमानंद माधवम परमानंद माधवम। मूकम करोति वाचालम। भगवान के जखन कृपा होइ छै ने, तऽ बौको वक्ता भऽ जाइ छथिन। लंगड़ा पहाड़ के लंघन कऽ दै छै महाराज, ई भगवान के कृपा छै। अंधा देखे लंगड़ा चल पहुंचे काशी रे, दर्शन दो घर श्याम। अखिया प्यासी रे, दर्शन दो घन श्याम नाथ मारी अखिया प्यासी रे। दर्शन दो घन श्याम। द्वार दया का जब तू खोले, द्वार दया का जब तू खोले, पंचम स्वर में गूंगा बोले, पंचम स्वर में गूंगा बोले, अंधा देखे लंगड़ा चल कर, अंधा देखे लंगड़ा चल कर, पहुंचे काशी रे, दर्शन दो घनश्याम नाथ मोरी अखियां प्यासी रे, दर्शन दो घनश्याम। एतेक ज्ञानी भऽ गेलखिन हेँ जे समस्त वेद, वेदांग, न्याय, व्याकरण, ज्योतिष समस्त कंठस्थ भऽ गेलनि 5 वर्षक अवस्थामे। संभव छै दुनियामे? तऽ भगवानके कृपा तऽ भगवानके भक्त बनो। अपन बच्चाके भक्ति रहतै ने, तऽ सब संस्कार ओकरा आबि जेतै अहाँके। और भक्ति नहि रहतै, बड़का बड़का इंजीनियर बना देबै, चलि जायत अहाँके, कतऽ दिन कतऽ दिन एबो नहि करत देखैके लेल। ताहि दुआरे अगर भक्ति संस्कार रहतै तऽ दुनियाके कोनो भी कोणमे रहो, अपन संस्कारके रक्षा करते हो। ध्रुव जी महाराज स्तुति केलखिन, योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीव यत् किल शक्तिधर स्वधामना अनयांश हस्तचरण श्रवणत्वगादीन प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम। हे नाथ, आइ अहाँ हमर अंतःकरण में प्रवेश कऽ के हमर जे बागवानी बैखरी, हमर जे एक एक इंद्री सूतल रहे, तकरा जगा देलियै अहाँ। आइ तक दुनिया में कतौ हमर मोजर नहीं चली सरकार, लेकिन आइ हमरा अहाँ से संजीवनी बूटी जकाँ अमरता प्रदान कऽ देलहुँ। संजीव यत खिल शक्ति धर स्वधामना। आइ समस्त देवता आकाश में ठाढ़ भऽ कऽ हमरा निहारि रहल छथि। और एकटा समय रहे, ध्रुव जी महाराज के केओ कोरा में नहि लै छलखिन। इएह भगवानक कृपा छियनि। जखन भगवान कृपा करै छथिन तऽ सब हृदय से लगा लै छथिन। ओहि भगवान पर पूर्ण विश्वास रखबाक चाही व्यक्तिके। भगवान कहलखिन, अहाँ मांगू, की चाही अहाँके? कहलखिन, सरकार, यदि अहाँ प्रसन्न छी तऽ हमरा अपन भक्ति दऽ दिअ। भक्तिम मोह प्रभताम त्वयि मे प्रसंग। अपन भक्ति दऽ दिअ, संत के संग दऽ दिअ और सुनै के लेल कथा दऽ दिअ, पीबै के लेल भगवान के नाम रूपी रस दऽ दिअ, पागल भऽ जाए, खूब नाची। कथामृत पान मत, कथा के सुनैत सुनैत पागल भऽ जाए, खूब नाची। भगवान कहलखिन, हँ, इएह सोचि के आयल रहियै भक्ति मंगबन भगवान से? अहाँ तऽ कहने रहियै दादा परदादा जे गद्दी पर नहि बैसला ताहि पर बैसब हम। कहलखिन, सरकारी छलै विचार गाम पर मे, लेकिन एतऽ अयलाके बाद, अहाँके दर्शन केलाके बाद सब नष्ट भऽ गेल। सूर्य के उदय भेला पर अंधकार नष्ट भऽ जाइ छै, तहिना ई अज्ञानता छै। संसारक संपत्ति चाही, ई क्षणभंगुर छै। जखन ब्रह्मो जी के 100 वर्ष होइ छनि तऽ हुनको मौत भऽ जाइ छै। जखन ब्रह्मो जी ब्रह्मलोक के नहि राखि सकै छथि, तखन हम अहाँ कते दिन रखबै, से हमरा कहू। ताहि दुआरे सरकार, अपन भक्ति दिअ। भगवान कहलखिन, भक्ति तऽ भेटबे करत, लेकिन पहिले 36,000 वर्ष तक ओहि राजगद्दी पर बैसू जाहि पर से अहाँके उतारल गेल। क्या वर्ष तक? 36,000 वर्ष तक। और जखन अहाँके अंत एहि धराधाम के भऽ जायत, समय सीमा, अहाँके मृत्यु नहि हैत, अहाँ सदेह ई देह लेनहिए, जे कि नियम नहि छै जहाँ देह लऽ के जा सकै छी, जातस ही ध्रुवो मृत्यु। लेकिन भगवान के भक्त में देखियो, मीराबाई के मौत नहीं भेलनि, कबीर बाबा के मौत नहीं भेलनि, सद्य जगन्नाथ जी में प्रवेश कऽ गेलखिन मीराबाई रणछोड़ भगवान में। कबीर बाबा के झाँपि के राखल गेल रहनि, मारि भऽ गेलै हिंदू मुसलमान में, हमर गुरु तऽ हमर गुरु, कियाकि दुनू चेला रहनि। से जे छीना झपटी भेलै, चादर के जो घींचल गेलै तऽ फूल भेटलनि अहाँके, और किछु नहि भेटलै। तऽ हिंदू अपन फूल के अपन चिता पर जरेलथि, मुसलमान कब्र में गाड़ि देलखिन, लेकिन हुनकर देह नहि भेटलै। ठीक तहिना ध्रुव जी महाराज के कहै छथिन भगवान अंत में अपन देह लेने हमर धाम आयब और अहाँके लेल हम ध्रुवलोक के निर्माण कऽ रहल छी, जे ध्रुवलोक सबसँ ऊपर छथिन, सूर्य लोक, चंद्र लोक, नक्षत्र लोक, ब्रह्म लोक सबसँ ऊपर। और एहि ध्रुवलोक के परिक्रमा करैत रहै छथि समस्त देवता सब। ओहि ध्रुव जी महाराज के साक्षी मानै छी हमसब। ध्रुवम उदीक्षस्व, बियाह काल में ध्रुव तारा के दर्शन करै छथिन बर कनिया, नहि करै छियै? केने छियै ध्रुव तारा के दर्शन? अहाँ सबके बियाह भेलै ने? प्रेम से कहियौ राधे राधे। तखन तऽ मोन है ध्रुव तारा। हमरा सब टाइम में नहीं मोन छै, कियाकि हमरा सबके ऊपर में भगजोगनी लागल रहै, तऽ नहि देखलियै। प्रेम से कहियौ राधे राधे। आ तैयो में दिन राति बरके होइत रहे बियाह काल में, तऽ और नहि देखलियै, कियाकि बच्चे से नामे देखै छियै ने, नाम लिखल छै से ना, बच्चे से डारी चोरा चोरा खाय का दे। हाँ, कखनो खोखरि लेलहुँ तऽ ततेक कहाँ दिन बरखा, लोक सब कहै छै डारी खेला से बरखा होइ छै ने, 5 दिन 7 दिन पहिले से बरखा होइत रहे, भयंकर बारिश, तो नहियो देखलियै। अखुनका समय में तऽ और टेंट भऽ जाइ छै, तऽ किया लोकके देखे, बूढ़ पुरान सबके हेतनि मोन, कियाकि लालटेन लऽ के यदि बियाह भेल हेतै तऽ ध्रुव ताराके दर्शन डिबियो लऽ के होइ छै, कते गोटे के तऽ अन्हारमे भऽ गेलै। अहाँ तऽ डिबियाके बात करै छी। ध्रुव जी महाराज के वरदान देलखिन, ध्रुव जी महाराज के राज तिलक केलखिन पिताजी, भगवान कृपा कऽ देलखिन तऽ छोटकी माय के मोन बदलि गेलै। छोटकी माय के बेटा मारल गेलखिन जंगल में, अपनो झरकि के मरलै। जे दोसर के अधला सोचै छथिन हुनकर जीवन में कहियो अपन कल्याण नहि भऽ सकै छै। ध्रुव जी महाराज जे कि अपन छोट भाय से बड्ड प्रेम करै छलखिन, तऽ युद्ध सेहो केलथि यक्ष सबसँ, लेकिन मनु जी महाराज आबि कऽ मना केलखिन, नायम मार्गो ही साधुना, ई महात्मा के रास्ता नहीं छियै। 5 वर्षक अवस्था में भगवान दर्शन दिलथि और अहाँ युद्ध कऽ रहल छी, छोड़ि देलखिन। 2टा बियाह भेलनि जाहिमे 5 गो संतान भेलनि, सबके राज दऽ देलखिन। अपने आबि गेला बद्रीनाथ धाम, विमान आबि गेलनि और विमान पर जखन बैसऽ लगलखिन तऽ मृत्यु एलखिन ध्रुव जी महाराज के अरियाते लए। के एलखिन? मौत, काल। काल के कपार पर पैर दऽ के ध्रुव जी महाराज विमान पर बैसलखिन। मृत्यु मूर्धीन पदम दत्वा, मौत कहलखिन हमरा मस्तक पर पैर दऽ के चढ़ियो सरकार, तहने हमहूँ पवित्र हेबै। भगत के चरण धूलि के पावे के लेल समस्त देवता लालयित रहै छथिन। भगवान कहै छथिन उद्धव जी से भागवत में एकादश स्कंद में, जे हमर नाम लै छथि, जे हमर भजन करै छथि, जे हमर कथा सुनै छथि, ओ एतेक पवित्र भऽ जाइ छथि जे हुनकर पाछू पाछू हम दौड़ैत रहै छी। उद्धव जी कहलखिन तऽ आगू आगू किया नहि, पाछू पाछू किया? कहलखिन हुनका पैर के चरण के धूल जे गर्दा उड़ै छै महाराज, से जे हमरा देह पर पड़े, भगवान कहै छथिन हम पवित्र भऽ जाइ छी। और ओहि भगवान के भजन छोड़ि के दुनिया में पटपटायब तऽ किछु भेटत? एहन भगवान दयालु कृपालु फेर दोबारा भेटतै से हमरा कहू। जे एक बेर केओ नाम लऽ लेतनि तऽ पाछू पाछू दौड़ऽ लगै छथिन भगवान। ताहि दुआरे एहन भगवान के खूब पकड़ू, खूब भजन करू, जीवन में यह अहाँके काज देत। ध्रुव जी महाराज के परम पद भेटलनि और ध्रुव जी के माँ के लेल सेहो विमान एलनि। दुनू गोटे गेलखिन परम धाम के। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमण हरि गोविंद जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा की जय जय रुक्मणी की जय जय राधा की जय जय रुक्मणी की जय जय और मुकुट मुकुट बंसी वाले की जय जय, मोर मुकुट बंसी वाले की जय जय, राधा रमण हरि गोविंद जय जय। राधा रमन हरि गोविंद जय। हरि बोल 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 बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ध्रुव जी महाराज के वंश में आगू कल्प और वत्सर नाम का राजा, उत्कल नाम का राजा, वह वंश में राजा अंग भेला, जिनकर बेटा महान पापी भ गेलखिन। बेटा के वियोग में राज के त्याग कऽ देलखिन। वो बेटा एहन अत्याचारी रहन, तो पूरा संसार में महाराज घोषणा कऽ देलकै केओ यज्ञ पूजा पाठ भजन नहीं करे, फांसी पर चढ़ा देबै हम। महात्मा सब श्राप दऽ कऽ ओकरा मारलथि। ओकरे देह के मंथन कयल गेलै, ताहिसँ पृथु भगवान के प्राकट्य भेलनि। पृथु भगवान 99 टा अश्वमेध यज्ञ कऽ के धरती के पवित्र केलखिन, जेकि धरती फसल देनाइ बंद कऽ देने रहत, अन्न देनाइ। जखन पाप हेबऽ लगै छै ने बेसी, तऽ समय पर मे फल नहि भऽ सकैए, समय पर वर्षा नहि भऽ सकैए, समय पर अन्न नहि भऽ सकैए, सब चीज गड़बड़ा जाइ छै सिस्टम। ताहि दुआरे भजन करियौ, खूब भजन करियौ। धर्म तऽ अहाँ देखावटीके लेल धर्म बहुत भऽ रहल छै, लेकिन वास्तविक में अंतःकरण के पवित्र कऽ के, या एखन छठि भेलै हँ ने, छठि भेलै ने एखन, और छठि के परात कते जीव के हत्या भऽ जाइ छै अहाँके पता है? लोक कहाँ दिन परना करै छै। दीपावली में कतेक जीव के हत्या, होली में कतेक जीव के हत्या, ई सब की छियै? धर्म केलहुँ, 9 दिन नवरात्रि में व्रत केलहुँ, और एक बात जे मोन है से खा रहल छै, तो सबटा धर्म तऽ ओकरा जाकऽ दऽ देलियै भाई। जखने जीव के हत्या भेलै कोनो जीव के, तो सबटा धर्म लऽ के चलि गेलै। परोपकाराय पुण्याय पापाय परपीड़नम। परपीड़नम के अर्थ की भेलै? खाली मनुखे टा के दर्द हो, जीव जंतु के नहि, सबके देह, सबके प्राण, सबके अपना देह से प्रेम छै, ताहि दुआरे सबसे प्रेम करू। यह वंश में आगू आबि के पृथु जी महाराज के वंश में आगू आबि के प्राचीन बरही भेला, जे एतेक यज्ञ केलखिन जे धरती पर एकोटा कण नहि बचल रहै जतऽ यज्ञ नहि भेलै। पूरा धरती कुश से पाटि गेलै, तैं हिनकर नाम पड़ि गेलनि प्राचीन बरही। प्रेम से कहियो राधे राधे, बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। प्राचीन बरही के यज्ञ में बड मोन लगै छलनि, जतनी यज्ञ ततनी ओ जीव के हत्या बलि, हरेक यज्ञ में हजारों जीव के बलि दऽ दै छलखिन। बलि के प्रथा वेद में एलै हैं, वर्णन एलै, चर्चा एलै, लेकिन ओकर विचार की छै तऽ ओकर समय, ओकर देश, ओकर काल, ओकर मुहूर्त आ ओहि तरहक ओ पशु हेबाक चाही जे दुर्लभ छै, कलयुग में संभव नहि छै। आइ काल्हि तऽ फैशन भऽ गेलै, कियाकि हजारों रुपया के आमदनी भऽ जाइ छै कमिटी के, लाखों के आमदनी भऽ जाइ छै, चलते रहो करते रहो, दिन राति भऽ रहल। तो केलासँ व्यक्ति के से धर्म नहि होइ छै महाराज, अपितु पाप भऽ जाइ छै। ओहि जीव के हत्या केलहुँ, दियाद बाद के हकार देलहुँ, 12 मसाला 13 स्वाद भेल, ओ प्रसाद के महत्ता कतऽ रहलै से हमरा कहू? प्रसाद छियै ओ तऽ जी के लोभ से लोक सब दारू लऽ के बैसै छथि। सुनबा मे हमरा सबके अबैया, मांस के चारू कात बैसले दारू लऽ के बैस गेला, तो वंश सहित नरक में व्यक्ति चलि जाइए। ताहि दुआरे नारद जी आबि कऽ शिक्षा देलखिन पुरंजन उपाख्यान, जे एकटा स्त्री के चक्कर में पड़ल पुरंजन पुरंजनी के चक्कर में जीवन बीत गेलनि, धर्म नहि केलखिन कहियो, हरदम पुरंजनी संगे सुतल छी, पड़ल छी, खाइ छी, पीबै छी, ओ पीबै छै तखन ही पीबै छथि, ओ खाइ छथि तखन ही खाइ छथि, बिना कनिया कहले किछु नहि करै छथि। क्वचित पिबंत्याम पिबती मदिराम मद विह्वल, पहिले कनिया खा लै छथिन तखन ही खाइ छथि, ओ पी लै छथिन तखन ही पीबै छथि, ओ सुतै छथिन तखने ही सुतै छथि, ओ दौड़ा लगै छथिन तऽ दौड़ा लगै छथि, ओ हंसऽ लगै छथिन तऽ हंसऽ लगै छथि, ओ कानऽ लगै छथिन तऽ पुछितो नहि छथिन किया कनलहुँ, कानऽ लगै छथिन। एवं कर्म सुसंसक्त, एहि तरह आसक्ति भेला पर में, और जखन चंडवेग नामक राजा आक्रमण केलकै, मारऽ लगलै, तऽ मरैयो काल हा पुरंजनी, तऽ मृत्यु काल में जकरा याद करबै परिवारक लोकके, वएह व्यक्ति में जन्म हैत, ओकरे घर में जन्म हैत, ओकरे बेटा बेटी बनि कऽ जन्म हैत। जानवरसँ स्नेह रहत तऽ जानवरमे जन्म हैत, मनुखसँ तऽ मनुख। जेना अहाँ ओकरा धुमधुमेली, आब ओ अहाँके धुमधुमायत, बदलाव से लिअ। ताहि दुआरे अंत समयमे भगवानके नाम अयबाक चाही, जीवा पर भक्ति हेबाक चाही। तहन जखन महाराज वएह पुरंजन के जखन गुरु आबि कऽ, भगवान आबि कऽ उपदेश केलखिन, तखन जाकऽ हुनका कल्याण भेलै। तऽ गुरु तऽ शिक्षा दै छथि, ओकर अमल तऽ नहि कऽ रहल छै। अच्छा, ई कथा जे भऽ रहल छै से किछु जाओ रहल छै कि नहि भीतर? अहीं सबसँ पूछै छी। कनि उड़ियो तऽ डोलेबियो कनि, कमसँ कम एकर पाइ नहि लगै छै। कनि मुस्कुराइए, कनि थोड़ा थोड़ा मुस्कुराइए। आज को जा रहल छै भीतर? किछु बुझि रहल छियै? भजन करैके इच्छा भऽ रहल है? भगवान के भक्ति करे के इच्छा भऽ रहल है? कथा से किछु प्रेरणा भेट रहल है? विचार करबै रातिमे, हमरा नहि कहू लाज भऽ रहल है अहाँ सबके। असगरेमे अपना आपके कहबै, शीशा लगमे बैस जायब, कहबै। एहि तरह महाराज पुरंजन उपाख्यान कहि के कल्याण केलखिन प्राचीन बरही के। आगू प्रियव्रत जी महाराज गद्दी पर बैसला। हुनकर बेटा अग्निद, अग्निद के बेटा नाभि, नाभि के बेटा ऋषभ देव भगवान। प्रेम से ऋषभ देव भगवान की जय। इंद्र के बेटी जयंती से ब्याह भेलनि, एक सा बेटा भेलनि, जाहिमे ज्येष्ठ बेटा भरत जी महाराज। इनके नाम पर देश का नाम भारत वर्ष पर ले। 1 करोड़ वर्ष तक राजगद्दी के संचालन केलखिन महाराज और अंत में एला गंडकी नदी के कात में। सब राजपाट के त्याग कऽ देलखिन, माया नहीं पैसलनि। भजन करे कला में एकटा हिरण के बच्चा के जे जान बचेलखिन, पानि में डूबैत हिरण के बच्चा के एतेक मोह भऽ गेलनि ओ बच्चा से जे भजन छोड़ि कऽ आब हिरणे के लऽ कऽ घूमैत रहै छै। तऽ मृत्यु के समय में हा कृष्ण नहि कहलखिन, हा हिरण, हा हिरण, हा हा हरि कहिथिन। लोक कहै छै ने मैथिलीमे हरिण कहै छै ने लोक, हरिण देखलियै। हिरण तऽ हिंदी शब्द भऽ गेलै, हरिण कहै छै अपना सब ओहिठमा। वएहमे से नौ के हटा देथिन तऽ हरि भऽ जेतै, लेकिन हरि नहि कहल भेलनि, हरिण हरिण कहि कऽ प्राण गेलनि। ताहि दुआरे महाराज हिरणमे जन्म भऽ गेलनि। आ ओ हिरणमे जन्म भेलनि तऽ भजन करै छथि। तखन जाकऽ पुनः मनुष्यमे जन्म भेलनि। भरत जी महाराजके पुनः जन्म भेलनि एकटा पंडितके घरमे, नाम राखल गेलनि भरत। अकलेल बकलेल जकाँ रहै छथिन। एहि बेर निहारि लेलखिन ककरोसँ प्रेम नहि करबाके, कर्तव्य सबके कऽ देबै, काज सबके कऽ देबै, भजन भगवानके करब। तैं लोग बकलेल आदमीके जड़ भरत कहऽ लगलनि हँ, जड़ भरत। खूब भजन करै छथि जड़ भरत जी महाराज। बकलेल छथिन तऽ घरके लोक सब भगा देलकनि घरसँ, दुनिया छूटि गेलै। जंगल गेला तऽ डकैत के सरदार के बेटा के जन्मदिन रहे, ओ पकड़ के लऽ गेलै बैल दै लए भद्रकाली लगमे। तऽ सोचै छथिन अगर हमरा बलि देला से एकर जीवन में कल्याण हेतै, तऽ मस्तक झुका देलखिन। भगत के लक्षण इएह छियै। गर्दन झुकेलखिन, भद्रकाली के बर्दाश्त नहि भेलनि। भद्रकाली वएह खड्ग लऽ के सबटा के वध कऽ देलखिन। भद्रकाली कहलखिन, हमरा क्षमा कऽ देब, अहाँके ई सब कष्ट देलक, अहाँ तऽ हरिदास छी। ताहि दुआरे लाख बार हरि हरि कहे, एक बार हरिदास, सदा प्रसन्न श्री राधिका, देहि विपिन को वास। लाख बार हरि हरि, एक बार हरिदास। भगवान के भक्त के ते महिमा छै। भद्रकाली कहलखिन, किछु मांगि लिअ, तऽ सबके जिया दियौ। किया जिया दियै? सब राक्षस छियै, तऽ जन्म तऽ अहीं देने छियै, अहीं ने माँ छियै। आब जे जन्म दियौ तऽ या देवी सर्वभूतेषु बुद्धि रूपेण संस्थिता, सद्बुद्धि दियौ सबटाके। आब तऽ महाराज हिनकर कृपा से सबके प्राण एलनि, सद्बुद्धि एलनि, सब महात्मा भऽ गेलखिन, भक्ति करऽ लगलखिन। सिंधु सौवीर देश के राजा रहुगण, ओ हिरण के बच्चा जकरा सब दिन प्रसाद खाय लए देलखिन, ओकरा तऽ कल्याण भऽ गेलै। ओ हिरण के बच्चा के जन्म भेलै राजा में। पालकी पर बैस के जाइत रहे प्रवचन सुनै लए कपिल मुनि का आश्रम। सत्संग करैत रहे, लेकिन अभिमान बढ़ रहे। अभिमान, अभिमानी व्यक्ति के अपना अलावा दोसर नहीं सोहाई छै जगत में। हमर सुरक्षा भऽ जाए, दोसर के किछु होतै से नहीं मतलब। अब महाराज एकटा कहार के मोन खराब भेलै तऽ हिनके कहलखिन, पालकी उठाओ। उठा लेलखिन पालकी। हिनकर नियम छनि, चोटी पिपरी देख के चलै छथिन। से जे डेग नमहर कऽ दै छलखिन तऽ पालकी डोलि जाइ छलै। उतरि कऽ गारि पढ़ऽ लगलनि रहु, हँ हँ, देह कते सुन्दर भगवान देने छथिन, आ चोट नहि लागि जाय, आरामसँ चलब, बड दुब्बर पातर छी। आ छलखिन एकदम डग डग करे। भगवान बड हल्लुक हौला तन देने छथि, आरामसँ चलब। लेकिन तैयो प्रभाव नहि पड़लनि हिनका पर मे। ओहिना छलांग मारि दै छथिन, जाकि चुट्टी पिपरी जाइत रहै छथिन। लगले ठक द माथा रहगुण उतारि लेलखिन बेंत मारे के लेल। आब सोचै छथि जर भरत जी, आब अगर नहि किछु बाजब तऽ हिनका ब्रह्मत्या के दोष लागि जेतै। आ कुलम समूलम दहती, ब्राह्मण के अपमान होय वाला व्यक्ति के करे वाला के समूल वंश सहित नरक में जाय पड़ै छै। तऽ बड़ा सुंदर उपदेश केलखिन है, अकोविद कोविद वाद वादा बदस्यतो नाति विदाम वरिष्ठ। हे राजन, अहाँ जेकरा मारे के प्रयास कऽ रहल छी ओ तऽ पहिले से मरल छै। जकरा मारे के लेल अहाँ ई प्रयत्न कऽ रहल छी ओ मरतै नहि। ओ नहि मोटगर छै, नहि पातर छै, नहि छोटगर छै, नहि पियर छै, नहि गोर छै, नहि कारी छै। ओकरा पर कोनो फर्क पड़े वाला नहि है। अहाँ जे आकाश में जे ढेपा फेंकबै, ओहिमे सूर्य भगवान के डंगा देबनि, बड रौद दै छथिन, ढेपिया देबनि, ताहिसँ किछु होयवला छै? अपने देह पर पड़ि जायत। आकाश के केओ मारि सकैया? एहि धरती में कतबो गड्ढा कऽ देबै ताहिसँ अहाँ की लगैया धरती पर बाढ़ि आबि जेतै? ठीक तहिना आत्मा के केओ मारि नहि सकैया। ई देह तऽ पहिले से मरल छै, लेकिन स्वरूप के महाराज मान अपमान होइ छै। सबके अपन अपन देह छै, लेकिन एहि देह के बड़ महत्व छै, ताहि दुआरे एकर इज्जत करबाक चाही। हे राजन, अहाँ अभिमानी छी। अहाँ प्रवचन सुनै तऽ जाइ छी, लेकिन अहाँ अपना भीतर नहि जाय दै छियै। जाबे अभिमान के ताक पर राखि कऽ अहाँ नहि जेबै कथा कीर्तन में, ताबे अहाँ में कथा प्रवेश नहीं कर सके। ममतारत सन ज्ञान कहानी, ममतारत सन ज्ञान कहानी, अति लोभी सन बिरति बखानी, अति लोभी सन बिरति बखानी, ममतारत सन ज्ञान कहानी, ममतारत सन ज्ञान कहानी, अति लोभी सन बिरति बखानी, अति लोभी सन बिरति बखानी। जकर मन अभिमान में चूर छै, ममत्व में लागल छै, ओकरा पर कथा के प्रभाव नहीं पड़तै। हम तऽ अपने बड़ पढ़ल छी, विद्वान छी, हम किया जायब सुनै लए? तऽ तखन एकर अर्थ छै अहाँ कथा से प्रेम नहीं है। गीत तऽ सबके गाबऽ अबिते छै, धिया पुता तोतराइत गीत गबैत रहै छै, लोक झुंडक झुंड बैसल रहै छै। आ हमर पोता जे गीत गबै से की कहू, आ ओ तोतरा के गबैत रहै छै। प्रेम जकरा छै ओ कतऽ पहुँच जेतै महाराज। ताहि दुआरे अभिमानी जीवके कल्याण नहि होइ छनि। अभिमान से उतरू अहाँ। जहिना अहाँके भगवान देह देने छथि, तहिना सब जीवके भगवान देह देने छथिन। सत्संग के अर्थ छै महाराज समत्वम समभावेन, सबमे भगवान के देखनाइ। तखन ज्ञान चक्षु खुजलनि, पैर पर खसलखिन, कहलखिन जाबे ई मन के पवित्र नहि करब ताबे अहाँके हृदय में कथा नहि प्रवेश कऽ सकैया। ई मन केना पवित्र हेतै? अपना से श्रेष्ठ व्यक्ति के चरण में माथा के झुका दिए। ताहि दुआरे देलखिन है बिना महत पाद रजो भी सकम। अपना गुरु के चरण में मस्तक झुकेबे नहीं, माता पिता झुकेबे, अपना समाज में अपना से श्रेष्ठ व्यक्ति लग में माथा नहीं झुकेबे, ताबे ई कपार पवित्र नहीं है। कियाकि सबटा दुर्मति आते जमा रहे छै। एकरा पवित्र करबा के अपना से श्रेष्ठ व्यक्ति के चरण में मस्तक झुका दियो, मन पवित्र भ जात। बिना महत श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। तुलसीदास जी महाराज गोस्वामी बाबा हनुमान चालीसा के सुरे में कहै छथिन श्री गुरु चरण सरोज रज, अपन गुरु के चरण रज के अपना मस्तक से लगाओ, निज मन मुकुर सुधार, मन रूपी दर्पण के सुधार लिया, गड़बड़ भ गेलै। तऽ जाहि दिन अपना से पैघ व्यक्ति लग में झुके के इच्छा नहीं हुए तो बुझबै घसा गेलै, लगे कि लोढ़ी लग करकरा देलकै एकरा। से बात छै। आइ काल्हि अहाँके कहऽ पड़ै छै बौआ प्रणाम करियौ, तखन लोक जाइ छै प्रणाम। गौर लगियौ हुनकर, हँ तैयो नहि करऽ चाहै छै। आ पहिले सीधे लोग प्रणाम करे लगल। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। हमर नानी गाँव अपना गामे में, वएह टोल में स्कूल, बच्चे से स्कूल जाए। तऽ हमर जतेक संगी साथी हमरा छोड़ि देत हो, कहत नहि तोरा संगे नहि जाओ, तऽ ततेक मामी नानी 48 टा मामी हमरा बैठोल। नानी टोल के अर्थ की भेलै महाराज? जेना अहाँके अपन टोल है तऽ सब अपने छियै, तहिना नानी टोल के जतेक से सब अपने छियै। अब जे रोड पर भेट गेलै तऽ हुनका प्रणाम करियौ, बाबूजी के आदेश, नाना नानी सब, मौसी सब, सब रंग बिरंग के। तऽ हमरा संगे संगी नहि जाय, नहीं जाय, तोरा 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 दुआरे हमरो झुकऽ पड़ैया। लेकिन ओहि चरण कमल के कृपा छै महाराज, हम सब आइ एतऽ तक पहुँचलहुँ हँ लोक के आशीर्वाद के बदौलत, सबके चरण रज के कृपा के कारण आइ अहाँ एहि जगह पर देख रहल छियनि। सरकार के कृपा छै, नहि तऽ हमरा सब ओहि योग्य नहि छी। साक्षात गुरु कृपा छै। बोली ब्रह्म से वृंदावन बिहारी लाल की जय। ताहि दुआरे जीवन में कखनो प्रणाम करै से सकुचाइ नहि, लाज नहि करी। भवाटवी के वर्णन कऽ के सुनेलखिन हैं और जड़ भरत जी महाराज के शिष्य रूप से रघुगण के सेहो कल्याण भऽ गेलनि, दुनू गोटे परम पद के प्राप्ति केलखिन। आजो कथा के तऽ विश्राम कऽ दै छियनि, 9:30 बाजि गेलै शायद लगैया। और एक बार झांकी के दर्शन कऽ लिअ, आरती कऽ लिअ, झांकी देख के तकर बाद सब गोटे प्रस्थान करबै। काल्हि भगवान श्याम सुंदर कन्हैया के बधैया छियनि, पंचम दिवस छियनि। यद्यपि चतुर्थे कृष्ण जन्मनि, लेकिन हम सब पांचम दिन भगवान के जन्म करबै छियनि। तऽ पांचम दिन काल्हि भगवान के बधैया छियनि, खूब सजि धजि के जतेक तक मेकअप कयल हुए से कऽ के भगवान के बधैया में आबी। ई नहि जे हैल फुहैल, सही धजि के प्रेम से भगवान के प्राकट्य दिवस छनि, ताहि दुआरे जेना समधियौर जयकला में सजे धजै छियै तहिना, जेना मेला घुमै लए जाइ छियै तेना तहिना सही धजि के। से छुछे हाथ नहि आबि जेबै सब गोटे, किछु किछु लओ के एबै। हँ, कलका दिन चॉकलेट बिस्कुट के दिन छियै, एतऽ ले नहि, व्यास जी ले नहि, भगवान लेल अनबै ने, अपने सब गोटे लूटि के लूटब लुटायब, सब गोटे प्रेम से पायब। आज कथा विश्राम और ठार भऽ के सब गोटे आरती के दर्शन करी। प्रेम से कहियो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। तो भगवान के बधैया के बिसरबै नहि अहाँ से, खूब प्रेम से कहल केना अधिक से अधिक संख्या में आबि के और खूब प्रेम से बधैया सब गोटे मनायब। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। आरती गाऊं प्यारे आपको मनाऊं, आरती गाऊं प्यारे आपको मनाऊं, श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं, चरणों से निकली है गंगा प्यारी, चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, मैं उन चरणों में शीस नवाऊं, उन चरणों में शीस नवाऊं, व्यास दास के नाथ आप हो, व्यास दास के नाथ आप हो, सुख दुख जीवन प्यारे साथ आप हो, सुख दुख जीवन प्यारे साथ आप हो, प्यारी छवि अपने मन में बसाऊं, प्यारी छवि अपने मन में बसाऊं, श्री बाग बिहारी तेरी आरती गाऊं, बाग बिहारी तेरी आरती गाऊं, बाग बिहारी तेरी आरती गाऊं, बाग बिहारी तेरी आरती गाऊं। बिहारी तेरी आरती गाऊं। कुंज बिहारी तेरी आरती गाओ। ओ बाके बिहारी तेरी आरती गाऊं। बाके बिहारी तेरी आरती गाओ। हरि बोल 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 हरि प्रेम से हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे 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 राधे। बोलो राधे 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 सब मिल बोलो, राधे राधे आगे बोलो, राधे राधे पीछे बोलो, राधे राधे हिल मिल बोलो, राधे राधे प्रेम से बोलो, राधे राधे जय राधे राधे श्याम मिला दे।